श्यामा जय जय श्यामा जय जय श्यामा जय जय श्याम जय जय श्यामा जय जय श्याम जय जय श्री वृंदावन धाम जय जय श्री वृंदावन धाम जय जय श्री वृंदावन धाम जय जय श्री वृंदावन धाम। सरजुग कमला मिथिला धाम सरजुग कमला मिथिला धाम सरजुग कमला मिथिला धाम सरजुग कमला मिथिला धाम अवधपुरी जय सीताराम अवधपुरी जय सीताराम जय जय श्याम जय जय श्याम जय जय श्याम जय जय श्याम। राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन जय जय सीतारमण प्यारो सीतारमण जय सीतारमण प्यारो सीतारमण। हरि बोल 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 हरि हरि बोल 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 हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री वेदव्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। नरवार ग्राम की जय हो। सकल श्रोता समाज की जय हो। जगेश्वरी गो माता की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्तवांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री संपूज्य श्री गुरुदेव भगवान के चरण कमल मकोटिशः दंडवत प्रणाम करे। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान भागवत भगवान भवानी शंकर भगवान के चरण कमल मकोटिशः दंडवत प्रणाम करे। श्रीमद् भागवत महापुराण कथा महोत्सव के पावन पुनीत अवसर पर मिथिला के पावन भूमि नरवार ग्राम में परम आदरणीय श्री श्रीमान शोभाकांत झा जी के द्वार पर देव दुर्लभ श्रीमद् भागवत जी के कथा रूपी ज्ञान गंगा आए पंचम दिवस में प्रवेश कर रहल छथि और हम हाँ पंचम दिवस में एक ज्ञान गंगा में डुबकी लगाए। एहि शुभ अवसर पर एहि महामहोत्सव के अलंकृत करे के लेल समस्त रस रसिक श्रोता बंधु विद्वज्जन मातृशक्ति अतिथिगण अभ्यागत गण समस्त गांव के श्रेष्ठ ज्येष्ठ वरिष्ठ अभिभावक जन गार्जन सब और अन्य गांव से आयल सोहो पाहुन सब सब गोटे के व्यासपीठ से बारंबार दंडवत प्रणाम करे, सब गोटे के अभिवादन करे, कथा में प्रवेश करी। किछु विलम्ब भ गेलै, विशेष विलम्ब भ गेलै। आइ कईक दिन से शायद 9 दिन से दरभंगा में जगत जननी जगदम्बा माँ श्यामा माई के दरबार में अखंड संकीर्तन भ रहल छै। ओहिमे कनी कृति हाजिरी लगबै के लेल गेल रही, ताहि दुआरे कनी किछु विलम्ब भेल, ताहिके लेल सब गोटे से क्षमा प्रार्थी छी। अहाँ सबके कष्ट भेल एतेक, क्षमा करबै सब गोटे, अन्यथा चाहे नहि छियै जे विलम्ब होय, विलम्ब भऽ जाइ छै। कारणेन बिना कार्यम न भवति, किछु ने किछु कारण भऽ जाइ छै। हमरा सबके बीच में एक से एक महान पुरुष सब उपस्थित छथि, अनेक समाज के नेतृत्व करै छथि। परम आदरणीय श्री परम पूज्य श्री काशी बाबू जी, पोखर भीड़ा से जीवच बाबू सेहो उपस्थित छथि और टटवार गांव के नेतृत्व करता श्री जीवकांत बाबू जी हमर सबके जे गार्जियन छथि ओहो उपस्थित छथि। मुखिया जी सब गोटे के आदर करै छियनि, सब गोटे के सम्मान करै छियनि व्यासपीठ से। अन्य अन्य और जे जतऽ से आयल छी सब गोटे के आदर करै छी, अभिनंदन करै छी। आइ बड़ा सौभाग्य के विषय हमर परम पूज्य पिताजी तऽ अबिते छथि सब दिन, हमर पूज्य माताजी सेहो उपस्थित छथि, आशीर्वाद दै के लेल हमरा सबके उपस्थित भेलखिन हँ। हमर सबके सौभाग्य है। हमरा सबके बचपनमे पढ़बैत रहै जोगेश्वर मास्टर साहेब, ओहो उपस्थित छथिन, हुनको अभिनंदन करै छियनि। हमरा गाँवसँ आयल छथिन। बच्चामे हमरा सबके ई प्रारंभ हुनके द्वारा भेल है। ओहो गुरुजी उपस्थित छथि, बहुत बहुत सब गोटेके स्वागत करै छी और प्रवेश करै छी कथामे। श्रीमान सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के गंगा के पावन पवित्र तट पर में पतित पावनी भागवती गंगा श्रवण करा रहल छथिन, जाहि के अंतर्गत सब गोटे मनु जी महाराज के जे वंश छनि ओहि चरित्र के सब गोटे सुनलहुँ। पहिले बेटी के वंश के चरित्र सुनेलखिन हँ और ओहिके बाद छोट बेटा उत्तानपाद जी महाराज के वंशावली, जाहिमे महान भक्त ध्रुव जी महाराज, महान भक्त राजा अंग, भगवान पृथु, प्राचीन बढ़ी, प्रचेतागण, एहन एहन महात्मा सब राजा बिन केलखिन धराधाम पर में और धर्म पूर्वक प्रजा के पालन केलखिन। जखन छोट बेटा के वंश एतय आबि कऽ अवरुद्ध भऽ गेलनि, प्रचेतागण जे गेलखिन तपस्या करै से एबे नहि केलखिन, तऽ हिनकर अनुपस्थिति में ब्रह्मा जी प्रियव्रत जी महाराज जे ज्येष्ठ पुत्र छथिन मनु जी महाराज के, जे संसार के मोह माया से परे भऽ के देवर्षि नारद बाबा के शिष्यत्व ग्रहण कऽ के भजन करैत रहैत गंधमादन पर्वत पर में, हुनका से जाके प्रार्थना केलखिन जे अहाँ भारत वर्ष के गद्दी सम्हारू। मनु जी महाराज सेहो गेलखिन जे चलू बेटा गद्दी सम्हारू। कहलखिन पिताजी हम तो भजन करे लए आयल छी, हमरा तो भजन कर दिअ। कहलखिन कर्तव्य के पालन सेहो भजने छियै। अखन जे समाज के लेल जे मांग छै, हम अहाँ मानव छियै, मानव के जतऽ जरूरी हेतै, जतऽ जरूरत पड़तै समाज में, अगर ओतऽ उपस्थित नहि छियै अहाँ अपन देह से, नेह से, तन से, धन से, मन से, तऽ फेर प्रायश्चित लगै छै व्यक्ति के। ताहि दुआरे अहाँके कर्तव्य अखन अइ जे भारतवर्ष जे अराजकता फैल गेल छै, बागडोर टूटि गेल छै, ओकरा अहाँ सम्हारू पहिले। अहाँ अहाँ गद्दियों पर बैसब तैयो अहाँके भक्ति चलिते रहत, अहाँके बंद नहि हैत। राजा प्रियव्रत जी गद्दी पर बैसला, हुनकर दूटा विवाह भेलै। एकटा पत्नी से 9टा पुत्र के जन्म देलखिन, 9 खंड के राजा बनेलखिन आगू जाकर। और एगो पत्नी से 3टा पुत्र उत्तम, तामस, रैवत, इहो सब मनु पद के धारण केलखिन आगू जाकर। हिनके वंश में ज्येष्ठ बेटा आग्नेद के बेटा नाभि, नाभि के बेटा ऋषभदेव भगवान। काल्हि सुनेने छी कथा, ओकरा बस मोन पाड़ि दै छी। ऋषभदेव भगवान के पुत्र भरत जी महाराज, जिनका नाम पर अजनाब खंड के नाम भारत वर्ष पड़ि गेल महाराज, जिनकर प्रशंसा समस्त देवता से मुक्त कंठ से कहै छथिन, गायंती देवाह किल गीत कानी धन्यास्तु ते भारत भूमि भागे। एहि भारती के, एहि भारत भूमि के प्रशंसा देवतो सब करै छथि और समय समय पर जाके भगवान से निवेदन करै छथिन जे हमरा भारत में जन्म दिअ। लेकिन ओ पुण्य नहीं छनि, कियाकि देवता भोग कऽ के पुण्य के समाप्त कऽ लै छथि, तैं मानव शरीर नहीं भेटै छनि। तो भगवान से निवेदन केलखिन जे कम से कम मलेमास में जा दिअ हमरा, कम से कम एको महीना कम से कम हम भारत में जाकर तपस्या करी। तो ज्येष्ठ मास में अधिक मास, पुरुषोत्तम मास, मलमास आबि रहल छथि। ई समस्त मासक राजा छथिन, सब मास के अलग अलग देवता छथिन। कार्तिक मास के देवता अलग, अघन मास के देवता अलग, पूस मास के देवता अलग, माघ के अलग, फागुन के अलग। जय हो। कनि दिन पहले हम सब दीप गांव से आबि रहल छी, मिथिला दीप गांव से कथा कऽ के, तो हमर जजमान जी सेहो उपस्थित भेलथि, आदरणीय श्री सरोज बाबू, हुनको सपत्नी, हुनको स्वागत करै छी। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सब मास के देवता अलग अलग छथिन, लेकिन मलेमास के देवता नहीं रहते। तो मलेमास गलत भगवान लग, भगवान कहलखिन जिसका कोई नहीं उसका मैं हूं। ऐसा के नाम भऽ गेल पुरुषोत्तम मास। अपना सब एहिठमा मलेमास कहै छियै, लेकिन अन्य प्रदेश में हिनका अधिक मास पुरुषोत्तम मास कहल जाइ छै। जे 12 मास में पुण्य नहीं प्राप्त हेतै से अधिक मास मलेमास में भजन केला से पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। बस उपनयन विवाह मुड़न नहि हेतै, एतनी टा छै। आब उपनयन विवाह मुड़न नहि हो, कार्तिक में चैत में नहि हेतै तऽ खराब भऽ गेलै, से तऽ नहि हेतै महाराज। ताहि दुआरे उत्तम मास हिनका कहल गेलै। देवता सब कहै छथिन जे भारत वर्ष में जन्म लऽ लै छथि, हुनका दूटा चीज तऽ हाथे में छनि, स्वर्ग और अपवर्ग। जन्म लेला मात्र से स्वर्ग और अपवर्ग भेट जाइ छै। अब भले संतान अमेरिका में रहैत, इंग्लैंड में रहैत, चाहे कोनो भी स्टेट में जाकर रहैत, आ दादी माँ गाम पर में चौड़चन कऽ रहल छथिन, हुनका नाम से हाथ उठा लेलखिन तो स्वर्ग भेटते कि नहीं भेटते बच्चा के? हुनका नाम से छठि में कोबला छै, हुनका नाम से भगवान के जल दऽ रहल छथिन। तऽ एहि भारत वर्ष में जन्म लेला मात्र से व्यक्ति के स्वर्ग और अपवर्ग दूटा चीज तऽ भेटे जाइ छै महाराज, अनायास भेट जाइ छै। अहाँ अष्टयाम नहि करबै, अष्टयाम सुनै लए भेट जायत। अहाँ रामचरितमानस पाठ नहि करबै, अहाँके सुनै लए भेट जायत। दर्शन मात्र से व्यक्ति के कल्याण भऽ जाइ छै। धर्म ओ चीज छथिन जे दर्शन मात्र से, गंगा स्नान अहाँ नहि केलहुँ लेकिन अहाँ ट्रेन में बैस के तऽ गंगा पार करबै तऽ दृष्ट्वा जन्म शतम पापम, कहलखिन दर्शन मात्र से 100 जन्मक पाप नष्ट भऽ जाइ छै। तऽ हुलकियो तऽ मारबे करते, राजेंद्र पुल पर में जाके ऐ सिमरिया आबि गेलै, देख लियौ कनि। दृष्ट्वा जन्म शतम पापम। आचमन अगर केओ कऽ लेतै तऽ कहलखिन महाराज हुनकर 200 जन्मक पाप नष्ट भऽ जाइ छै। स्नान कला पर 10,000 जन्म के पाप नष्ट एक बेर में। तैं महात्मा साहेब त्रिकाल स्नान करै छथिन गंगा में जाकर। और हमर सरकार तऽ 71 डूम एक बेर में दै छलखिन, नॉन स्टॉप 71 बेर स्नान करै छलखिन, रोकै नहि छलखिन बीच में, नॉन स्टॉप। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहन एहन महात्मा से भेलखिन जे गंगा जी में प्रवेशे कऽ के भजन केलखिन। च्यवन ऋषि गंगा जल में प्रवेश कऽ के भजन केलखिन। अनेक महात्मा से भेलखिन। तऽ भारतवर्ष परम पवित्र छथि। एहन भरत जी महाराज भेला। ई वंश जखन आगू जाके अवरुद्ध भऽ गेलै, काल्हि कथा सुनने रही भरत जी महाराज के जहन जड़ भरत रूप धारण केलथि तखन जाके उद्धार भेलै ने। ओहि प्रसंग में अजामिल के कथा सेहो सुनेलखिन हँ, जे भगवान के नाम अपन पुत्र के नाम लेलखिन हँ, भगवानक नाम जे राखल रहनि पुत्र के नारायण। यदा नारायणा एति जगाद चतुरक्षरम, जखने जीव के जिहबा से भगवान के नाम उच्चारण भऽ जाइ छै तखने हुनकर समस्त पाप नष्ट भऽ जाइ छै। भगवान के जे कानून छनि बड़ा अटपट छनि। अंधेर नगरी चौपट राजा, आ टकेसर भाजी टकेसर खाजा। भगवानक कानून बड़ा अद्भुत छै। सांकेत्यम पारिहास्यम वास्तोभम हेलन में बबा। नारद पुराण पढ़ियो, एक एकटा चीज के दंड नीति ओतऽ लिखलखिन, प्रायश्चित लिखलखिन। की सब प्रायश्चित देलखिन? भोजन में ऊपरो से नून लऽ लेब अहाँ तऽ अहाँके प्रायश्चित लागि जायत। नहि कहै छै कच्चा नमक नहि खेबाक चाही, डॉक्टर मना करै छै एखुनका समय में, खराबी करै छै। धर्मशास्त्र ओकरा वर्जित कऽ देलखिन। ऐंठ में घी नहि लिअ। अब एहि जीव तो स्वतः पाप करबे करते, तैं भागवत भगवान के प्रकट केलखिन व्यास जी महाराज अंतिम पुराण के, सेहो कलयुग के समीप में आबि के प्रकट केलखिन द्वापर के अंत में। जखने जीव भगवानक नाम लेतै तऽ सब विधि निषेध त्रुटि हुनकर समाप्त भऽ जेतै। मंत्र तस्तंत्र तश्छिद्रम देश कालार्ह वस्तुतः सर्वं करोति निश्छिद्रम नाम संकीर्तनम तव। ओनहियो लोक बड मेला करैया, दरभंगा में तऽ हरदम मेला रहिते छै, डिज्नीलैंड लगैत रहै छै हरदम किछु ने किछु। लेकिन अखन जे भीड़ छै से भीड़ रहतै आन दिन। अहाँ जाके देखियौ श्यामा माय में, अहाँके दिनों में ढंग से चलनाइ मुश्किल भऽ जायत। ई कथी के प्रभाव छै? नाम के प्रभाव छै। श्यामा माय के नाम जे चलै छनि नवाह संकीर्तन, ओ नाम के प्रभाव छै जे जीव के खींच लै छथिन। तऽ नाम संकीर्तनम तब, नाम संकीर्तन से संसार के समस्त पाप समस्त त्रुटि समाप्त भऽ जाइ छै। तैं नाम कलयुग में नामे से जीव के उद्धार छै। तऽ अजामिल म्रियमाणो हरेर नाम, मरे काल में भगवानक नाम लेलखिन। और एक बेर नाम लेलखिन उद्धार भऽ गेलनि। हमसब बार बार लै छी नाम, उद्धार नहि होइए। तऽ कहलखिन हमसब नाम तऽ लै छी लेकिन फेर बादमे जाकऽ पापो कऽ लै छी। नाम कहै छथिन जे हमर शरण ग्रहण करू तऽ आब निश्चय करू जे आब पाप नहि करब। तऽ कहलखिन तकर तहन हेतै तऽ नहि महाराज। तऽ कहलखिन अंत समय में भगवानक नाम याद आबि जाय, अंत समय मृत्यु समय में यदि जिहबा पर भगवानक नाम आबि गेल, वएह समय में प्राणो छूटि जाइ छै तऽ आब तऽ कोनो कर्म हेबे नहि करतै, तऽ ओहि जीव के मुक्ति भेटै छै। तऽ तखन तऽ इएह नियारी जे महाराज भरि जीवन ऐश मौज करी और अंतिम समय में भगवान के नाम लऽ ली। तऽ कहलखिन अंतिम समय भगवानक नाम लेनाइए कठिन छै। जखन बचपन से अभ्यास करबै तखने अंत समय में भगवानक नाम अहाँके जिहबा पर आयत। नहीं तऽ बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा के भगवानक नाम स्मरण नहीं होइ छनि। एकटा बुढ़िया भरि जीवन कहियो भगवानक नाम नहीं लेलकै, अंत समय आबि गेलै ओकरा, बेटा पुतोह लागि गेलखिन पाछू, माँ भगवानक नाम लौथ। बेटा कहे माँ भगवानक नाम ले, सीताराम कही। तो बउआ तू जे कहली से आब नहीं है तू कहल, नाम कही ने सीताराम, ई तो बजै छी तू, तो नहीं वो हमरा नहीं लेल होइए। एकटा मास्टर साहब कहलखिन ओहो लगैए बुढ़िया के दिग्भ्रमित भऽ गेल छै। अच्छा एकटा कहू तऽ अहाँके की नाम नहीं लेल हैत से तऽ कहियौ, की नहीं कहल है अहाँके? बौला तऽ कहि देतै राम नहीं कहल है। तऽ कहलकै अखने जे अहाँ कहलियै सएह नहीं कहल है। तऽ भगवानक नाम बड पुण्य से अंत समय में जेबा पर अबै छै महाराज। तैं गोस्वामी बा लिखलखिन है, जन्म जन्म मुनि जतन कराही, जन्म जन्म मुनि जतन कराही, अंत राम कही आवत नाही, अंत राम कही आवत नाही, जन्म जन्म मुनि जतन कराही, जन्म जन्म मुनि जतन कराही, अंत राम कही आवत नाही, अंत राम कही आवत नाही। भगवान का नाम बड़ा दुर्लभ छथिन अंत समय के लिए। तो सुगमम भगवन नाम जिह्वा च बस वर्तनी, तथापि नरकम यान्ति धिग धिगस्तु नराधमाण। भगवानक नाम सबसे सुलभ छथिन। तो कहलखिन ताहि दुआरे भारत वर्ष के लोक सब तऽ बड़ बुधियार होइ छथि, अपन संतान के नाम भगवानक नाम पर राखि दै छथिन। चलू महाराज संतान से तऽ मोह होइ छै, भऽ सके अंत समय में बेटे के नाम स्मरण आबि जाए, बेटिए के नाम स्मरण आबि जाए, और यदि वो भगवान भगवती पर नाम रहथिन तो जे बात उच्चारण हेतै, जेना अजामिल के उद्धार भऽ गेलनि तहिना हमरो सबके उद्धार भऽ जाए। जमराज के दूत सब मारि पीट खा के गेला, जाके जमराज के कहलखिन सरकार अपन जमदंड लिया, ऐसे हम कतौ नहीं जाब। हम गेल रही अजामिल के पकड़े के लेल, नारायण के नाम पुकार केलकनि, ताबे में 4टा हाथ पैर वाला आयल, आबि के पीट देलक, धुइन देलक। जमराज हुनकर मुंह पर हाथ दऽ देलखिन, बस बस ऐसा आगू नहीं बजबाक छै। अरे ई नरक छै से नहीं बुझल है अहाँके, अहाँ जाके नारायण नाम बजबे तऽ हमर धंधे चौपट भऽ जायत। ई जते पापी जीव छै जाके ओकरा कान में जते भगवानक नाम सब उठि के विदा हेतै। जाबे इंद्र हमरा नहीं देता नोटिस कि जगह खाली छै कि जगह फुल छै, ताबे हम केना एतऽ से पठेबै लोक। चलू आइ से निश्चित कऽ लिअ। तऽ कहलखिन सरकार पहिले ई कहू जे नारायण नाम के शक्ति कोन एहन शक्ति छै, नारायण में की पावर छै नाम में से हमरा कहू। कहलखिन और की पावर रहतै, जहाँ तक किछु कहे केबो नहीं केलियै, ओ एक बेर नारायण नाम लेलकै से हाथ मुँह कान फराक आबि गेलहुँ सब गोटे। और यदि मोन से भगवानक नाम लेने रहते तऽ हाथ देखबो नहीं करती अजामिल के, अजामिल कतऽ छै। ओ तऽ अनायास पुत्र के नाम के बहाने ओकरा मुंह से भगवानक नाम निकलले महाराज। एतेक नाम के महत्व छै सरकार। कहलखिन हाँ, तऽ ई नाम के महत्व के सब बुझै छथिन दुनिया में? यमराज कहलखिन एहि दुनिया में 12 गोटे के किछु किछु बुझल छै, मात्र 12 गोटे के किछु किछु बुझल छै। तऽ के सब छथिन 12 गोटे? तऽ स्वयंभू नारद शंभु कुमार कपिलो मणु प्रहलादो जनको भीष्मो बलिर्बैया सकिरवयम। यमराज कहै छथिन सबसे पहिले ब्रह्मा जी, दोसर नंबर पर नारद बाबा, तेसर नंबर पर भोला बाबा, स्वयंभू नारद शंभु कुमार सनकादिक ऋषि, कपिलो मनु कपिल भगवान, मनु जी महाराज, प्रहलाद जी महाराज, राजा जनक जी, भीष्म पितामह, राजा बलि, सुखदेव भगवान। और कहलखिन 12 नंबर हमर है। यमराज कहै छथिन किछु किछु हमहूँ बुझै छियै। यमराज भगवान के विषय में बुझै छथिन। ई 12 गोटे दुनिया में भगवान एते हिनका परम भागवत कहल गेलै। द्वादशेति विजानीम दिव्यम भागवतम भटाह। ई भागवत भट्ट छथिन, भागवत धर्म के बुझे वाला छथिन। ताहि दुआरे हे पुत्र, ऐसे निश्चय कऽ लिअ ककरा पकड़बाक छै आ ककरा छोड़बाक छै। ककरा जेबै पकड़े के लेल मृत्यु के समय में, ककरा पकड़ के जमपुरी अनबाक छै आ ककरा छोड़बाक छै। जिह्वान भक्ति भगवत गुण नाम ध्येयम चेतश्च न स्मरति तच्चरणारविंदम कृष्णाय नो नमति अक्षिर एकदापि कानानयद्धुमसतो कृत विष्णु कृत्या। जे अपन जिह्वा से भगवान के मंगलमय नाम के जप नहीं करे ओकरा पकड़ के लाओ। जे अपना हृदय में भगवान के हृदय में धारण नहीं कराया, ध्यान नहीं करे, ओकरा पकड़ के लाओ। जे माथा उनका सामने में नहीं झुकावे, कृष्णाय नो नमति अक्षिर एक दापी। भगवान के देख के, भगवान के भक्त के देख के जे अपन मस्तक के नीचा नहीं करे ओकरा सबके पकड़ पकड़ के लाओ। जे भजन करैत, कथा सुनैत, धर्म पथ पर चलैत, हृदय में भक्ति धारण करैत, भगवान के विग्रह देख के मस्तक के झुकावे, उनका सबके छोड़ दिया। ताहि दुआरे महाराज अजामिल के भगवान उद्धार केलखिन है। और ई इतिहास कहै छथिन सुखदेव भगवान जे हमरा अगस्त जी मलयगिरी पर्वत पर सुनेने रहैत, ई कथा हम अहाँके सुनेलहुँ। प्रेम से कहियो राधे राधे। तो जे काज भगवानक नाम कऽ दै छथिन ओ काज दुनिया में और कियो नहीं कऽ सकैया। आओ भगवान के नाम के आराधना करी। अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए अरे हो गए अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, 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 नाम तेरा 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 नाम तेरा। अरे हो गए हो गए हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। अलवेली सरकार की जय हो। वाल्मीकि अति दीन दुखी था, वाल्मीकि अति दीन दुखीता। नाम के महत्व सुनियो, भगवान के नाम के कते महत्व छै। वाल्मीकि अति दीन दुखीता, वाल्मीकि अति दीन दुखीता। पूरे कर्म में सदा लीन था, पूरे कर्म में सदा लीन था। अरे वाल्मीकि अति दीन दुखी था, वाल्मीकि अति दीन दुखी था। अरे रामायण तैयार लेकर नाम तेरा, रामायण तैयार लेकर नाम तेरा। अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। राधे। नल और नील जाति के बानर, और नील जाति के बानर, नल और नील जाति के बानर, और नील जाति के बानर, अरे नल और नील जाति के बानर, नल और नील जाति के बानर। राम नाम लिख दिया शिला पर, राम नाम लिख दिया शिला पर, राम नाम लिख दिया शिला पर, राम नाम लिख दिया शिला तो पर। हो गया, हो गया, हो गया सेना पार लेकर नाम तेरा, हो गया सेना पार लेकर नाम तेरा। अरे हो गया सेना पार लेकर नाम तेरा, हो गया सेना पार लेकर नाम तेरा। अरे बीच सभा में द्रुपद दुलारी, बीच सभा में द्रुपद दुलारी, कृष्ण द्वारिका नाथ पुकारी, कृष्ण द्वारिका नाथ पुकारी। बीच सभा में द्रुपद दुलारी, बीच सभा में द्रुपद दुलारी, कृष्ण द्वारिका नाथ पुकारी, कृष्ण द्वारिका नाथ पुकारी। तो बढ़ गया, बढ़ गया, अरे बढ़ गया चीर अपार लेकर नाम तेरा, बढ़ गया चीर अपार। अरे पूरा पूरा हाथ ऊपर कर दो। अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। नाम तेरा ओ नाम तेरा, नाम तेरा ओ नाम तेरा, नाम तेरा हरि नाम तेरा, नाम तेरा हरि नाम तेरा। अरे हो गए, हो गए, हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। राधे। नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम। भगवान के नाम जे रटन क लै छथि, जप क लै छथि, भजन क लै छथि, मनन क लै छथि, चिंतन क लै छथि, हुनकर जन्म जन्मांतर के पाप नष्ट भ जाइ छै। ई नहि पूछू जे कोन पाप नष्ट होइ छै। संसार में कोनो एहन पाप में सामर्थ्य नहीं छै महाराज जे भगवान के नाम के समता क सके। जेना केहनो अंधकार हो और भगवान सूर्य उदय होइ छै तऽ समस्त अंधकार समाप्त भ जाइ छै। ठीक तहिना भगवान के नाम के सामने में पाप ठहर नहीं सकैया। ताहि दुआरे नहीं कलि करम ना भगति विवेकू, राम नाम अवलंबन एकू। भगवान का नाम ही हमर सुख अवलंब है, वह हमरा सुख भगवान ए भवसागर से पार उतारते थे। राम नाम को प्रभाव छै महाराज जे मीराबाई के सामने में जखन राणा जी जहर पठेलखिन, दूत लऽ के एलखिन, राणा जी भगवान के चरणामृत पठेलथि हैं। गिरधर गोपाल के सामने में राखि के तुलसी दल दऽ के प्रसाद भोग लगा देलखिन। और महाराज जखन ओ पीलखिन तो राणा ने विष दिया मानो अमृत पिया। भगवान के जे ओ चरणामृत बुझि के जे पीलखिन तो चरणामृते भऽ गेलै महाराज। और ई कलयुग के घटना छी, कोनो इहो नहि जे द्वापर त्रेता और सतयुग कहबै अहाँ महाराज। इतिहास गवाह छै, इतिहास प्रमाण छै एकर। और भक्ति के की प्रताप होइ छै तकर और एकटा ऐतिहासिक प्रमाण अहाँके भेटत जे मीराबाई के देह नहि छुटलनि, मौत नहि भेलनि मीराबाई के। ताहि दुआरे भारत में कतौ मीराबाई के अहाँके समाधि स्थल नहि भेटत। मीराबाई के जखन अत्यंत विरह वेदना सतावऽ लगलनि भगवान के, ठाकुर जी के, तो द्वारकापुरी पहुंच गेलखिन। रणछोड़ भगवान गुजरात में छथिन। कहलखिन सरकार आब हमरा अहाँ से दूर रहे के इच्छा नहीं भऽ रहल है। भगवान हाथ आगू पसारि देलखिन, आओ मीराबाई, हृदय में प्रवेश कऽ गेलखिन भगवान डायरेक्ट। तो भगवान के नाम को साक्षी छथिन एहि जगत में जे भगवान के नाम से श्रेष्ठ किछु नहीं छै जगत। आगू प्रचेता गण के पुत्र भेलखिन दक्ष प्रजापति, जिनकर विवाह अशिकणी नाम के कन्या से भेलनि। पंचजन के बेटी रहथिन, ओ प्रजापति के बेटी से विवाह भेलनि, जाहिमे 10,000 पुत्र के मंत्र शक्ति से उत्पन्न केलथि। लेकिन देवर्षि नारद बा सबके महात्मा बना देलखिन। फिर 1000 पुत्र के जन्म देलखिन, सबके महात्मा बना देलखिन, बाबाजी बना देलखिन। दक्ष प्रजापति के बड़ा क्रोध हलनि, कहलखिन हे नारद जी अहाँ महात्मा नहीं छी, अहो असाधो साधु नाम साधु लिंगेन त्वया। अहाँ साधु नहीं छी, साधु के वेश बना के लोग कहाँ ठेक रहल छी। साधु के हृदय में तो दया होइ छै, दया सर्वभूतेषु। हमर 11,000 बेटा, ओ छोट छोट बच्चा के मंत्र दैत अहाँ कनियो लाज नहीं भेल? सबके बाबाजी बना दिलियै। श्राप दै छी अजुका बाद कतौ अहाँके 2 घड़ी से बेसी पैर टिकबे नहि करत, नहि कान फूकबे अहाँके ककरो। नारद जी कहलखिन दक्ष प्रजापति अहाँ तऽ कमाल कऽ देलियै, आब तऽ हमर गाड़ी अपने खुजि जेतै, नहि हमरा मोटरसाइकिल के काज पड़त, नहि चारि चकिया के काज, नहि टेम्पू के काज। तैं नारद जी कतौ रुकै नहि छथि, पहुंचे छथि, समाचार दै छथिन, बस नारायण नारायण बिदार। आब दक्ष प्रजापति के बड़ा अफसोस भेलनि तऽ नारद जी वास्तविक असली महात्मा छथि, कियाकि ओ चाहते तऽ हमरो श्राप दऽ सकै छलथि, लेकिन ओ श्राप नहि दिला हमरा। दक्ष प्रजापति 60टा बेटी के जन्म देलखिन, जाहिमे 27टा के बियाह तऽ चंद्रमा से करा देलखिन। अश्विनी भरणी कृतिका रोहिणी मृगशिरा आद्रा पुनर्वसु पुष्या श्लेखा मघा पूर्वा फाल्गुन उत्तरा फाल्गुन हस्त चित्रा स्वाति विशाखा इत्यादि जतेक नक्षत्र छथिन चंद्रमा से विवाह भेलनि। 13टा तऽ कश्यप जी के देलखिन, जाहिमे अदिति के कोख से समस्त देवता, दिति के कोख से दानव से जन्म लेलखिन। और दिति महारानी के एकटा बेटी भेलनि रचना, रचना के विवाह त्वष्टा नाम के ऋषि से भेलनि, जाहिमे 2टा बेटा भेलनि विश्वरूप सन्निवेश। एहिमे विश्वरूप जे छथिन से कनि दिन के लेल के ग्रहण केने रहे, देवराजेंद्र के पुरोहित रहथिन। नारायण कवच के ज्ञान देलखिन। नारायण कवच के ज्ञान देलखिन हिनका। भागवत में षष्ठम स्कंद में 8म अध्याय में नारायण कवच के वर्णन छै। ई नारायण कवच के जे केओ पाठ करै छथि, केहनो जीवन के समस्या हो, ओ समस्या समाधान भऽ जाइ छै। नारायण कवच पाठ करे वाला व्यक्ति के देह के हड्डी तक में पावर आबि जाइ छै महाराज। एकटा महात्मा जी, कौशिक गोत्री महात्मा जी पाठ करैत रहथि, हुनकर शरीर छूटि गेलनि। केओ रहनि नहि वंश में जे हुनका जड़ेबतै, तऽ मांस खा लेलकै कीड़ा मकोड़ा सब, हड्डी ओहिना पड़ल रहनि। चित्ररथ गंधर्व जाइत रहथि ऊपर तक आकाश में विमान प्रवेश कर, जाकि हड्डी के सामने में विमान एलै, विमान रुकि गेलै। एते पावर रहे हड्डी में। विमान हुनकर खराबे भऽ गेलनि, आगू बढ़बे नहि केलनि, नीचा उतरलै। महात्मा सबसे पुछलखिन बालखिल ऋषि से, आखिर हमर विमान किया नहि आगू बढ़ि रहल है? कहलखिन देखै छियै नीचा में महात्मा के हड्डी पड़ल छै, ए हड्डी में पावर छै, कियाकि नित्य नारायण कवच के पाठ करैत रहे। पहिले हड्डी के गंगा जी में जाके विसर्जन करियो, तखन अहाँके विमान आगू लैंड करत, आगू बढ़त, आगू टेकअप हैत। तखन ओ जाके हड्डी विसर्जन केलनि, तखन विमान आगू बढ़ल। नारायण कवच के एहन प्रभाव छै। नारायण कवच के ज्ञान प्राप्त कऽ के देवराज इंद्र दानव पर विजय प्राप्त केलथि। लेकिन हिनकर जन्म तऽ रहनि, हिनकर नानी गांव तऽ राक्षस के एहिठमा रहनि, तऽ देवता के सहायता तऽ करथिन, लेकिन चुपचाप कखनो काल के राक्षसों के लेल किछु ने किछु जोगाड़ कऽ दै छलखिन हेँ। देवराज इंद्र के बड़ा क्रोध एलनि, वज्र चला के हिनकर वध कऽ देलखिन। विश्वरूप के मौत भऽ गेलै। विश्वरूप के मृत्यु भेला पर में त्वष्टा ऋषि के क्रोध एलनि और यज्ञ कऽ के वृत्रासुर नामक राक्षस के प्रकट केलखिन। वृत्रासुर बड़ा भयानक, देवराज इंद्र परास्त भऽ गेलथि। भगवान के शरण में गेलथि तऽ भगवान कहलखिन जाओ जाके दधीची बाबा के देह से हड्डी मांगि कऽ लाओ। हुनकर हड्डी में पावर छनि, ओ हड्डी से जखन वज्र बनते तखने वृत्रासुर के मृत्यु हेतै। तऽ दधीची बाबा के देह में कोन एहन पावर रहनि जे हड्डी से वज्र बनि गेलै? महाराज, हड्डी तऽ बड़ा कमजोर होइ छै, लोक कनि खसैया तऽ देखै छै ठेहुन टूटि जाइ छै, जांग टूटि जाइ छै, पैर टूटि जाइ छै, आ ताहिमे बुढ़ारी अवस्था में तऽ आओर कमजोर भऽ जाइ छै लोकके हड्डी। हड्डी किया कमजोर होइ छै? कहलखिन कैल्शियम के कमी भऽ जाइ छै व्यक्ति के, हड्डी कमजोर भऽ जाइ छै। हड्डी के मजबूत करबा के तऽ चून खाओ, चून। चून केना खेबै महाराज? कहीं गला ने काटि दिया, जी ने काटि दिया। कहलखिन एकटा गहूम के आकार के अष्टांग हृदयम ग्रंथ पढ़ियो, बाघभट्ट जी के छनि अष्टांग हृदयम, ओहिमे देलखिन हेँ जे जखन अहाँ भात दालि खाइ छी तऽ ओहि दालिमे एकटा गहूम के आकार के चून दऽ दियौ, मिला दियौ, अहाँके पतो नहि चलत, अहाँ किछु हेबो नहि करत। आ ओ अहाँके डॉक्टरो लगमे जे जाइ छियनि तऽ ओहो तऽ कैल्सियमे गोटी की छै, चूना छियै महाराज, चूना खाउ, कुशियार के रस पीबू, ओहिमे कैल्सियम के मात्रा बेसी होइ छै, अहाँके हड्डी मजबूत रहत। और ई हड्डी के मजबूत करे के और एकटा साधन छै, बचपन से व्यक्ति के प्रत्येक दिन कनि ने कनि घी के मात्रा खेबाक चाही भोजन में। अपना सब एहिठमा जे घी देल जाइ छै अन्न में, ओकर कारण वएह छै। तऽ घी भऽ गेलै अशुद्ध, ताहि दुआरे बीपी बढ़ै छै लोकके। यदि विशुद्ध गौ माता, देसी गौ माता के घी रहतै तऽ लोक एकदम चकाचक रहत। कनि कनि के घी खाओ तऽ अहाँके हड्डी एकदम मजबूत रहत। प्रेम से कहियो राधे राधे, कनि बेर जोर से कहियो सब गोटे राधे राधे। दधीची बाबा अपना आश्रम में तपस्या करैत रहथि और ओहि समय में भगवान परशुराम एहि धरती पर 21 बेर भयानक युद्ध कऽ के धरती पर से दुष्ट के अंत केने रहथिन। हुनका लग में बड़का बड़का अस्त्र रहनि, भयंकर दिव्यास्त्र सब रहनि। अब ओकरा कतऽ रखतै? तऽ जाके दधीची बाबा कहलखिन सरकार एकरा अहाँ राखू और हम कनि तीर्थाटन कऽ के अबै छी, ताहिके बाद जे छै से एकरा कतहु सलटियाब, कतहु लगायब, कतहु कर। दधीची बाबा का बड़ा परेशानी भऽ गेलै, तेहन भयानक अस्त्र है ओ। अब सोचै छथि भजन करब कि ओकर ओगरबाह करब। भजनो करे ले जाइ छथि तऽ वएह पर ध्यान रहै छनि केओ चोरा के नहि लऽ के चलि जाय। तऽ दधीची बाबा की केलथि तऽ पाथर पर सबटा अस्त्र के पीस के पी गेलथि। जाहि दिना एता ताहि दिना कहबनि लऽ जाओ, अपन प्रकट कऽ के दऽ देबै। पीस के पी गेलखिन तऽ सबटा तऽ हड्डिये में चलि गेलै महाराज ओ ताकत पावर। परशुराम भगवान के आवश्यकता नहि भेलनि, ओ किया एतै लै के लेल। तऽ भगवान सोचै छथि सबटा अस्त्र तऽ हुनकर हड्डिये में छै, तऽ जाओ जाके हुनकर हड्डी मांगि के लाओ, ओहिसँ वज्र बनतै। हड्डी जखन आनल गेलै तऽ पुनः 3टा अस्त्र के निर्माण कयल गेलै। एकटा तऽ वज्र बनलै, एकटा वैष्णव अस्त्र बनलै और एकटा पिनाक धनुष बनलै महाराज, जे भोला बाबा के धनुष छनि। एकटा नारायण के देल गेलनि वैष्णव अस्त्र और एकटा इंद्र के देल गेलनि वज्र। वज्र के द्वारा जखन युद्ध भूमि में पहुंचला देवराज इंद्र युद्ध करे के लेल, तो राक्षस वृत्रासुर इंद्र से कहलकनि, हे इंद्र, आइ अहाँके सौभाग्य है, ननवेश वज्रस्तव शक्र तेजसा हरेर दधीचे स्तपसा च तेजितः तेनैव शत्रुं जहि विष्णु यंत्रितो यतो हरिर्विजय श्री गुणास्ततः। हे इंद्र, आग जे हाथ में वज्र है, एहिमे दधीची बाबा के तेज छनि और भगवान श्री हरि के कृपा छनि, तैं अहाँके विजय निश्चित है। हे इंद्र, अहाँ विलंब नहीं करू, वज्र चलाओ और अपन शत्रु के वध करू। विलंब है तो शत्रु पर विजय प्राप्त नहीं कैल है। हे इंद्र, ए दुनिया में ओते विजय छे, ओते धर्म छथिन जतऽ भगवान श्री हरि छथि। श्री हरि अहाँके संग छथि, ताहि दुआरे अहाँके विजय निश्चित है। लेकिन अहाँ से हम 10 मिनट मांगे छी, देबै हमरा 10 मिनट? कहलखिन 10 मिनट के अहाँके हम 1 घंटा देब। कहलखिन नहीं, बस 10 मिनट के काज छै महाराज, की करबै हम? तऽ कनि हम भगवान के स्मरण कऽ लै छियै, कियाकि बुझि गेलै जे हमर मृत्यु निश्चित है। तो ओकरा हुनका भगवान के याद आबि गेलै। राक्षस भऽ के भगवान के स्मरण केलखिन हेँ और 4टा श्लोक में भगवान के स्तुति केलखिन हेँ। धर्म, अर्थ, काम और मोक्ष के प्रशंसा कऽ के हुनकर व्याख्या कऽ के भगवान के सुनेलखिन हेँ। धर्म, अर्थ, काम, मोक्ष की छियै, यह 4टा चीज जरूरी छै जीवन में। पुरुषार्थ एकरे नाम छियै, धर्म, अर्थ, काम और मोक्ष, एकरे विवेचन केलखिन। पहिलुक श्लोक में कहै छथिन ई वैष्णव धर्म छियै, हरेक वैष्णव भक्त के ई 4टा धर्म बुझबाक चाही। तैं सुनियो एकरा ध्यान से। यदि अहाँ भगवान के भक्त छी तो निश्चित रूप से अहाँके बुझबाक चाही हमरा लेल हमर धर्म की है, हमर अर्थ की है, काम की है और मोक्ष की है। तो वृत्रासुर भगवान से कहै छथिन अहम हरे तब पादैक मूल दासानुदासो भवितास्मि भूयः मनस्मरेता सुपतेर्गुणांस्ते गृणीत वाक कर्म करो तु कायः। हे भगवान, हम अहाँ से एकेटा याचना करै छी जे अहम हरे तब पादैक मूला दासानुदासो भवितास्मि भूय, हमर जीवन की धर्म हुए हम सदैव अहाँ के चरण कमल के आश्रय ली। हरेक जीव के धर्म की छिए, धर्म होने कर्तव्य, धारणात धर्म मित्याहु, जिसे जीवन में धारण किया जाए उसे ही धर्म कहते हैं। ध्री धातु से धर्म शब्द बने छे। धर्म के अर्थ कर्तव्य होय छे। जेना धरती के नाम धर्म छियनि, अग्नि के नाम धर्म छियनि, जल के नाम धर्म छियनि, वायु के नाम धर्म छियनि, आकाश के नाम धर्म छियनि, प्राण के नाम धर्म छियनि, कियाकि धारण कऽ के रखने छथिन ककरो ने ककरो। धरती कते व्यक्ति के धारण कऽ के रखने छथिन। अग्नि नहीं हेतै पेट के ज्वाला शांत है। कतेक व्यक्ति के धारण केने छथिन, जल नहीं रहथिन तऽ हमर सबके प्यास समाप्त हैत। आकाश नहीं रहथिन, हमरा अहाँके जे आवरण है ई पर्यावरण से नष्ट भऽ जेतै कि नहि नष्ट, हम सब नष्ट भऽ जाबी। आकाश हमरा सबके रक्षा केने छत्ता जकाँ। प्राण नहीं रहथिन तऽ शरीर नहीं रहतै, तैं हिनको नाम धर्म छियै। तो हमर सबके धर्म की है तो हम सब एकमात्र श्री हरि के शरणागत भऽ जाए। दासानुदासो भवितास्मि भूयः। हे नाथ, हम सदैव अहाँके जे भक्त छथि, संत छथि, तिनकर चरण के दास बनल रही। हमर मन सदैव अहाँके ध्यान करे, हमर वाणी सदैव अहाँ गुणगान करे, हमर हाथ सदैव अहाँके सेवा करे। यह हमर धर्म है, यह हमरा वरदान दिया। भगवान प्रकट भऽ गेलखिन। अहाँके जे कोनो अभिलाषा रहे लोक परलोक से हमरा से मांगि लिअ, एहिसँ हमर मोन नहीं भरल। तो कहलखिन ननाक पृष्ठम न च पारमेष्ट्यम न सार्वभौमम न रसाधिपत्यम न योग सिद्धिर पुनर्भवम वा समंजसत्वा विरहज। हे नाथ, अच्छा, दोसर पुरुषार्थ की छी अर्थ। अर्थ नहीं रहते तो घर चलते, अर्थ नहीं रहते तो हम समाज में नहीं चल सके छी। अर्थ मने धन भेले। तो कहलखिन वैष्णव के द्वितीय पुरुषार्थ की छियै भगवान के भक्त के। तो वृत्रासुर कहै छथिन हमरा स्वर्ग नहीं चाही, हमरा ब्रह्मलोक नहीं चाही, ननाक पृष्ठम न च पारमेष्ट्यम न सार्वभौमम, हमरा चौदहो भुवन नहीं चाही, ने हमरा योग चाही ने सिद्धि चाही। तो भगवान कहलखिन तहन चाही की अहाँके? तो कहलखिन सरकार हमरा अहाँके विरह चाही। विरह मने अहाँके दर्शन नहीं हुए तो काज चलि जेतै, लेकिन अहाँके दर्शन के लेल मोन छटपटाइत रहे, एहन भावना चाही हमरा। अहाँके वियोग चाही हमरा, तड़प चाही हमरा, हमर हृदय में अहाँके दर्शन के लेल प्यास बनल रहे, वो तड़प चाही, वियोग चाही, विरह वेदना चाही। तेसर पुरुषार्थ छियै कामना। तो हमर कामना की है? तो अजात पक्षा इव मातरम खगा स्तन्यम यथावत सतरा क्षुधार्था प्रियम प्रियेव विसुतम विषण्णा मनोरविंदाक्ष दिदृक्षते त्वा। हे नाथ, हमर जीवन के कामना है जना गैया चरे के लेल जंगल जाइ छै तो गाम पर बच्चा तड़पैत रहै छै अपन माँ के संग भेंट करे के लेल, जे हमर माँ कखन आयत पोयर बाद से चेर के हमरा दूध पियात। एकटा बच्चा जना अपन माँ गाय के लेल तड़पैत रहै छै तहिना हमर कामना है जे अहाँ के लेल हम तड़पैत रही। दोसर नंबर, जना पक्षी के आँखि नहीं होइ छै बच्चा के और my बाप दूर दूर से जाके दाना अनै छथिन बच्चा के लेल, और बच्चा घोंसला में रहै छै, याद करैत रहै छै हमर माँ गेलै हैं चौरी अनै के लेल, हमर बाबूजी गेल छथि ओतऽ, आब एथिन आब एथिन, ओ याद करैत रहै छै। आँखि बंद छै, देखलकै नहि ओ, लेकिन ओ बुझै छै हमरा केओ जन्म देलक, हमर केओ पोषण कऽ रहल है, तऽ याद करैत रहै छै। तहिना अहाँके याद करी। प्रियम प्रियेव विसुतम विसन्ना, जेना एकटा नवदुल्हिन, एकटा विरहणी पत्नी परदेश में रहे वाला या दूर रहे वाला अपन प्राण प्रियतम के याद में वियोग में तड़पैत रहे छथि, दिन गणित रहे छथि, फलाना दिन हमर स्वामी एथिन, ठीक तहिना अहाँके हम याद करैत रही। और चारिम छी महाराज पुरुषार्थ मोक्ष। तो वृत्रासुर कहै छथिन हमरा मुक्तियो नहीं चाही। ममोत्तम श्लोक जने सुसख्यम संसार चक्रे भ्रमतः स्वकर्म भी त्वन्मायात्मजदार गेहे ख्वासक्त चित्तस्य ननाथ भूयात। हमरा मुक्ति नहीं चाहिए, भले हमर अनेक बेर जन्म हुए, अनेक बेर मृत्यु हुए, हमरा मंजूर है, हम बार बार जन्म लेवा चाहे छी और बार बार मरऽ चाहे छी, लेकिन हे नाथ हम जतेक बेर जन्म लेवा चाहे छी ओते बेर अहाँके भक्ति करऽ चाहे छी, अहाँके भजन नहीं छूटे, अहाँके भक्ति नहीं छूटे, भले हमर दुनिया हमरा लेल छूटि जाए, लेकिन हमर अहाँके भक्ति, अहाँके याद, अहाँके अनुराग, अहाँके प्रेम, अहाँके चिंतन, अहाँके भजन हमरा नहीं छूटे। ज्ञानी सब मोक्ष के लेल लालायित रहै छथि, लेकिन भागवत के भक्त सब कहै छथिन हमरा मोक्ष नहीं चाही, हमरा तऽ जन्म चाही। अरे मोक्ष भऽ जाए तऽ वृंदावन के सुख भेटत, यदि मोक्ष भऽ जाए तऽ मिथिला के सुख भेटत। तऽ हम बार बार एहि धरती पर अपना मिथिला भूमि पर जन्म लेवा चाहै छी, बार बार अयोध्या, वृंदावन, मथुरा, काशी, कांची, अवंतिका एकर दर्शन करऽ चाहै छी, बार बार गंगा स्नान करऽ चाहै छी, कियाकि वैकुंठ में ई चीज नहीं भेटत। कबीर बाबा कहै छथिन राम बुलाबा भेजिया दिया कबीरा रो, जो सुख साधुन संग में सो बैकुंठ न हो। जे आनंद ई भेट रहल है, ई आनंद अहाँके स्वर्ग में वैकुंठ में नहीं भेटत। ताहि दुआरे महात्मा सब बार बार जन्म लै छथिन एहि धराधाम पर में, तैं महात्मा के संख्या कहियो कम होइ छै भारतवर्ष में। हैं? अपना मिथिला में रसिक सब कहै छथिन जे अपना किशोरी जी के टहल बजेबे है मिथिले में रहबे, हमरा ने चाही चारो धाम हे मिथिले में रहबे। हाँ? हम दोसर ठाम नहीं जाए चाहे छी। के साग पात खोटी खोटी दिवस बीतेबे सखी है, दिवस बीतेबे है मिथिले में रहबे। अरे एतऽ जन्म ले तखने तो स्वाद भेटते। बाबा विद्यापति जी के जे भजन के स्वाद छैन वो बैकुंठ में थोड़े होता होइ छै महाराज, वो एतऽ भेटै छै। उगना के दर्शन तऽ एते हेतै महाराज। कृष्ण कन्हैया लाल तऽ भारते वर्ष में जन्म लै छथिन। आइ तक सुनलियै बैकुंठ में भगवान के जन्म भेलै ने? आइ तक सुनलियै हैं साकेत में रामलला सरकार के भय प्रगट कृपाला दीन दयाला? तो हुनको शौखे लागल हेतनि जे ओतऽ केओ जन्म बना देतै, ओ मनबे के लेल ओहो एते अबै छथि। हमरा ने चाही चारो धाम मिथिले में रहबै, हमरा ने चाही चारो धाम मिथिले में रहबै, हमरा ने चाही चारो धाम मिथिले में रहबै, हमरा ने चाही चारो धाम मिथिले में रहबै। अपना किशोरी जी के, अपना किशोरी जी के, अपना अपना किशोरी जी के टहल बजेबै सखी है, टहल बजेबै मिथिले में रहबै, हमरा ने चाही चारो धाम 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 मिथिले में रहबै। जाहि विधि रखथिन सिया जी ताहि विधि रहबै हे मिथिले में रहबै, जाहि विधि रखथिन सिया जी ताहि विधि रहबै हे मिथिले में रहबै, जाहि विधि रखथिन सिया जी, जाहि विधि रखथिन सिया जी ताहि विधि रहबै सखी हे, ताहि विधि रहबै मिथिले। की करबै मिथिला में रहि के? सिया सिया रखबै आठो जाना मिथिले में रहबै, सिया सिया रखबै आठो जाना। मेरे हाथ ऊपर करो प्रेम से। राधे राधे रखबै आठो मिथिले में रहबै, राधे राधे रखबै आठो अपना किशोरी, अपना किशोरी, अपना किशोरी जी के, अपना किशोरी जी के टहल बजेबै सखी है, टहल बजेबै मिथिले में रहबै, हमरा ने चाही सुख आराम मिथिले में रहबै, हमरा ने चाही सुख आराम भारत में रहबै, हमरा ने चाही चारो धाम भारत में रहबै, हम वृत्रासुर के ई भावना छै जे भगवान के भक्ति से श्रेष्ठ, भगवान के भजन से श्रेष्ठ कोनो चीज नहीं छै। महाराज देवराजेंद्र जखन प्रहार केलखिन वज्र, दुनू बहि कटि गेलै। कि महाराज ओ भयंकर गर्जना क के मुंह फाड़ि के दौड़लखिन इंद्र के मारे ले। इंद्र के उठा के जेना लोग रसगुल्ला मुंह में राखि लै छै, तहिना इंद्र के उठा के मुंह में राखि लेलखिन। पेट के भीतर हाहाकार मचि गेलै, इंद्र नहीं रहला, इंद्र नहीं रहला। देवता सब घबरा गेलखिन, लेकिन इंद्र लग में नारायण कवच रहे और हाथ में वज्र रहे। पेट के फाड़ऽ लगलखिन तो पेट के फाड़े में 1 साल लगलै। एहन ओ बलशाली रहथिन, पेट के फाड़ि के बाहर निकलि गेलखिन। वृत्रासुर के उद्धार भऽ गेलनि। महाराज देवराजेंद्र के बड़ कष्ट भेलनि, हमरा द्वारा एकटा महात्मा के हत्या। महात्मा ई सामान्य व्यक्ति नहीं रहे। अहो दानव सिद्धोसी, हे दानवराज, अहाँ धन्य छी जे हम सब स्वर्ग में रहि के भगवान के भक्ति नहीं कऽ पाबै छी, लेकिन अहाँ राक्षस वंश में जन्म लऽ के अहाँ तो महाराज त्रिभुवन के पवित्र कऽ देली। परीक्षित जी महाराज प्रश्न केलखिन, सरकार ई राक्षस भेला के बादो हिनकर बुद्धि एते निर्मल केना रहे? तो कहलखिन, सरकार ई पूर्व जन्म चित्रकेतु नामक राजा रहे, संतान नहीं रहे, पत्नी का अभाव नहीं रहे, बड्ड पत्नी रहती लेकिन संतान नहीं भेलनि। अंगरा ऋषि के चरण पकड़ के काने लगलखिन। अंगरा ऋषि फल देलखिन, जे कहलखिन जाओ, हाँ, यदि अहाँके संताने चाहै छी तऽ हर्ष और शोक दुनू हैत। अपन पत्नी, एकटा पत्नी के देलखिन खाइ लए, सबके तऽ नहि टुकड़ी टुकड़ी कऽ के दैथिन खाइ लए। तऽ बाकी जे और पत्नी सब रहे से विद्रोह कऽ देलकै। सौतीन वाला डाह आबि गेलै, जहर चटा के बच्चा के मारि देलकै। अहाँके जानवर बाबा बच्चा आँखि ताँखि उल्टा देलकै। रोड पर से जाइत रहे देवर्षि नारद बाबा, फिर पैर पकड़लखिन, सरकार हमर बच्चा के जिया दिय। नारद जी तुरंत मंत्र पढ़लखिन, बच्चा आबि गेलै नीचा। बच्चा कहलखिन, सरकार हमरा एहिसँ बेसी और किछु नहि कहू, हिनकर हम एक बेर बेटा भेल छियनि, हमर 32 बेर बेटा भेल छथि, एहि बेर हमर मुक्ति भेट रहल है, हमरा मुक्त भऽ गेलहुँ और चाहै छी अहाँ फेर से फंसा दी, आब एहि हम देह में नहीं जाय चाहै छी सरकार, ई दुनिया बड़ा विचित्र छै। ओ कहि के चलि गेलनि, चित्रकेतु के मोह टूटि गेलनि, चित्रकेतु जी बाबाजी भऽ गेला। नारद जी मंत्र देलखिन, कनिये दिन में उड़ऽ लगला आकाश में। एक दिन उड़ैत उड़ैत पहुंचला कैलाश पर में, तऽ कैलाश पर भोला बाबा के देखलखिन अपन बायां जांग पर पार्वती मैया के बैसेने, आ नीचा में सनकादिक ऋषि जे 5 साल के अवस्था रहे छनि हरदम हुनका वेदांत सुनबैत रहथिन। चित्रकेतु के दिमाग खराब भऽ गेलै, कहलकै देखियौ वेदांत सुना रहल छथिन कनिया के कोरा में लऽ के, ई सब नीक बात भेलै? तऽ भोला बाबा तऽ हँसि देलखिन, एकर बुद्धि अखन तक पूरा ठीक नहीं भेलै हैं, भले नारद बाबा मंत्र देलखिन लेकिन समय लगते, भगवान के भक्त छथिन ही। लेकिन पार्वती मैया के क्रोध आबि गेलै, ए तू हमरा में भेद बुझि रहल छै? माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वर। अरे माँ के विषय में तोहर एहन सोच छौ, एकर मतलब तोहर बुद्धि अखनो राक्षसे वाला छौ, जो राक्षस में जन्म भऽ जेतौ तोरा। भोला बाबा कहलखिन, हे हे एना नहीं तमसाइयो, ई तऽ भगवान के भक्त छथिन, नारद बाबा के चेला छथिन, अहाँ यदि तमसा जेबै तऽ गड़बड़ भऽ जेतै, कनि किछु आशीर्वादो दियौ ने, अहाँ तऽ माँ छियै, माँ के तऽ तमसेबाक नहि चाही, माँ के तऽ ममतामयी हेबाक चाही। तऽ पार्वती मैया के फेर दया लगलनि तऽ आशीर्वाद देलखिन, चलू राक्षस तऽ भऽ जायब अहाँ, लेकिन अहाँके भक्ति अहाँके नहि छूटत नहि टूटत, सदैव भगवान के अहाँके स्मरण बनल रहे। वएह भेला राक्षस, देवराजेंद्र के द्वारा हुनकर उद्धार भेलनि। एते दिन इंद्र ब्रह्महत्या के दोष से दोषित रहलथि, राजा नहुष इंद्र पद पर बैसला। इंद्र पद प्राप्त करैत देरी नहुष के अभिमान भेलनि, इंद्राणीये कहलखिन आओ हमरा लग में बैसू। महाराज महात्मा सब श्राप देलखिन, अजगर बनि गेला। आगू कश्यप जी के पत्नी दिति महारानी के सबटा तऽ बेटा राक्षसे होइ छथिन, लेकिन एक बेर एकटा व्रत केलथि जकर नाम छै पुंसवन। ओ पुंसवन जे व्रत केलथि तऽ बच्चा राक्षस नहि भऽ के देवता भऽ गेलै। 49टा बेटा भेलनि हिनकर, हुनकर नाम राखल गेलै मरुदगण, कियाकि इंद्र कोख में जाके बच्चा के खंड खंड कऽ देलखिन 49 टुकड़ा। जे राक्षस हमरा सबसँ बदला लेत, एहिसँ बढ़िया कोखे में जाके मारि दिए। लेकिन पुंसवन व्रत के प्रभाव से 49 टुकड़ा 49 टा बच्चा भऽ गेलै और यह छिया पवन देवता 49 भय। लंका में जखन हनुमान जी महाराज के नांगेर में आगि लगायल गेलनि तो भगवान पठेलखिन पवन देवता सबके जे पवन सुत पर विपत्ति छै, अहाँ सब दौड़ू। तो हरि प्रेरित तही अवसरा चले मरुद 49। मरुदगण पवन देवता प्रकृति के भेद से 49 प्रकार के छथि, माने 49 भाई छथि। दादा परदादा, वृद्ध प्रपितामह, अति वृद्ध प्रपितामह, सब मिला जुला के 49 भाई छथिन। इनकर कथा सुनेलखिन तो 49 मरुदगण के देवराज इंद्र स्वर्ग लऽ के चलि गेलखिन। माने दिति महारानी के बेटा सब सेहो देवता के पक्ष में छथि। ई कथा सुनि के परीक्षित जी महाराज के संदेह भेलनि, ओ प्रश्न केलखिन, समः प्रिय सुहृद ब्रह्मण भूतानां भगवान स्वयं इंद्रस्यार्थे कथम दैत्यान् नवधेद विषमो यथा। हे गुरुदेव भगवान, अहाँके मुखारबिंद से कथा जे हमसब सुनि रहल छी, हमरा ई कथा सुनि के यह भाँज लागल, पता चलि रहल है जे भगवान समदर्शी होइतो पक्षपात करै छै। लोग अहिना हिनका समदर्शी कहि दै, समदर्शी नहि छिया। अरे जेना देवता के रक्षा करै छथिन तेना राक्षसों के रक्षा करबाक चाही ने। संतान तो सब बराबरे है, जे केओ नीक हो चाहे खराब हो, सबके अपन अपन गुण धर्म छै, सब एके रंग भऽ जेतै, आत्म उंगली सब अलग अलग। यदि एक रंग रहितै तऽ मुठिए नहि मुनैतै। एक रंग केना हेतै महाराज? प्रकृति एक रंग नहि छै। जड़ चेतन गुण दोषमय विश्व किन्न करतार। दुनिया के जे निर्माणे केलखिन भगवान, वो अलग अलग मटेरियल से भगवान केलखिन। काम क्रोध लोभ मद ईर्ष्या द्वेष दंभ पाखंड सब चीज के मटेरियल सैन के दया करुणा तितिक्षा मैत्री सरलता सज्जनता सहजता नैतिकता सब गुण के समावेश कऽ के भगवान दुनिया के बनेलखिन। तो सोचियो जार हेबे नहीं करते महाराज, खाली गर्मी गर्मी हेतै तऽ बढ़िया हेतै, जारो भेनाइ जरूरी छै। कियाकि किछु प्रकृति के लेल जारो जरूरी छै, कियाकि किछु प्रकृति के पदार्थ जारे मास में जन्म लै छै महाराज। आब अहाँ सिंघाड़ा खेबै तो गर्मी महीना में सिंघाड़ा नहीं होइ छै पानि वाला, ओ जारे में हेतै। अब की करबै से कहू? जार चाही ओकरा लेल, कनि ठंडो ओकरा लेल चाही। अब दलहन होइ छै, गर्मी में दलहन नहीं हेतै, ओकरा लेल जार चाही। तो हरेक चीज वर्षा नहीं हेतै, अब खाली या खाली बरसे होइत रहो तो फिर कुम्हार सबके माटिक बर्तन केना सुखेतै? यदि गर्मी नहीं हेतै तो आम पकतै केना? तो हरेक चीज भगवान दिमाग लगा के केलखिन है। तो संपूर्ण विश्व जड़ चेतन गुण दोषमय छै, तो सब एक रंग केना हेतै? तो भगवान के तो एक रंग हेबाक चाही। ताहि दुआरे हमर प्रश्न है जे भगवान पक्षपात किया करै छथि? संशय सुमहान जात, हमरा संशय भऽ रहल है। सुखदेव जी महाराज कहलखिन देखियौ परीक्षित जी, भगवान पक्षपात नहीं करै छथिन। भगवान के तो प्रतिज्ञा छनि, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्। हमरा संगे जेहन संबंध बना के राखब तेहन संबंध के फल भेटत अहाँके। केओ मित्र बनि कऽ अबै छनि तऽ भगवान मित्र बनि जाइ छथिन। केओ किनको इच्छा छनि जे पुत्र बनि कऽ आबै, पिता बनि कऽ अबै छथिन भगवान लगमे तऽ ओ पुत्र बनि जाइ छथिन भगवान। किनको इच्छा छनि हमर पति बनि जाय तऽ भगवान पति बनि जाइ छथिन। किनको इच्छा छनि हमर चेला बनि कऽ आबै तऽ भगवान चेला बनि जाइ छथिन। किनको इच्छे छनि जे हमर शत्रु बनि कऽ भगवान आबथि, जेना रावण के इच्छा रहे तो मैं जाय बैर हट करऊं और प्रभु सर प्राण तजाऊं भव तरऊं। भगवान से नहीं युद्धे कऽ के हम भगवान के सेवा करबै। लोग फूल चढ़ा के सेवा करै छनि, हम बाणे लऽ के सेवा करबै। जेना जामवंत जी महाराज के इच्छा भेलनि हमहूँ कनि मारि करितहुँ भगवान संगे। भगवान कहलखिन ई की सोचि लेलियै अहाँ यौ, अपने से मारि करबै? हाँ सरकार इच्छा है जे अहाँके कनि बल देखतहुँ कते बल है अहाँके। कहलखिन चलू कृष्ण अवतार में फरिया ले। तो जामवंत जी महाराज संगे भगवान श्री कृष्ण के सेमंतक मणि के चोरी के आरोप जखन लगलनि तो 28 दिन तक भगवान दंगल कऽ के अखाड़ा में उतारि के एकदम से छाती तोड़ि देलखिन। तो जिनकी रही भावना जैसे, जिनकर जेहन भावना छनि ओहि अनुरूप हुनका फल भेटै छनि। तो रावण कहै छथिन हम भक्ति नहीं कऽ सकै छी, होई है भजन तामस देहा, मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा। जे कि राक्षस सब मनुष्य से बेसी ज्ञानी होइ छै, मनुष्य से बेसी बलशाली होइ छै। तपस्या करे ले जाइ छथिन तऽ हजारों हजार वर्ष तक एक पैर पर ठाढ़ रहै छथिन। मनुष्य बुते कैल हेतै, लेकिन ओ भक्ति नहि कऽ सकै छै, कियाकि भक्ति में तऽ चित्त के मोन के मारि के राखऽ पड़ै छै महाराज। एहिमे तऽ पलथा मारि के बैसऽ पड़ै छै, एहिमे तऽ मन के अंकुश लगबऽ पड़ै छै। ताहि दुआरे भगवान के जेहन संबंध जे बनाबै छथिन ताहि अनुरूप भगवान गति दै छथिन। गोप्य कामात् भयात् कंसो द्वेषा चैत्यादयो नृपा। गोपी सब काम भाव से भगवान से प्रेम केलखिन, पति भाव से। जे हमर श्याम सुंदर कन्हैया हमर सबके पति बने थे, तो भगवान वह वाला सुख दिलखिन। दुर्योधन दुश्मनी केलकनि तो वह वाला भगवान फल दिलखिन। कंस के डर भेलै, कंस डरा के भगवान से भक्ति केलखिन तो वह अनुरूप हुनका फल भेटलै। नंद बाबा कहलखिन हमर लल्ला बहन का वैद, तो वात्सल्य भाव से भगवान से प्रेम केलखिन तो वह प्रेम भगवान दिलखिन। तो तुलसी अपने राम को रीझ भजो चाहे खीज, रीझ भजो चाहे खीज। हम जे धान बाग करे ले जाइ छी, गहूम बाग करे ले जाइ छी, बिया बाग करे ले, तऽ आइ तक देखलियै गहूम आ धान के एना एना के टोभैत ककरो सीधे जाके फेंक दै छी खेत में, उल्टा हो चाहे सीधा हो ओकरा फेंकबे करते महाराज। ठीक तहिना चाहे प्रेम भऽ गेलै सरकार, चाहे प्रेम से करियौ आ चाहे कुमोन से करियौ, मोन से चाहे कुमोन से। भाय कुभाय अनख आलस, भाय कुभाय अनख आलस, भाय कुभाय अनख आलस, भाय कुभाय अनख आलस। नाम जपत मंगल ऋषि रस, नाम जपत मंगल ऋषि रस। भाय कुभाय अनख आलस, भाय कुभाय अनख आलस, अनख आलस, अनख आलस। भगवान के जना के भजन करबनि भगवान कृपे करते। गोस्वामी वा लिखे छथिन समदर्शी मोहे कहे सबको सेवक प्रिय अनन्य गति सो। भगवान समदर्शी छथि, हमरा हक लगे भगवान हमरा कम मानै छथि, हुनका बेसी मानै छथिन। अरे भाई अहाँ जे देख रहल छियनि एहि बेर हुनकर संपत्ति बड छनि, भजन तऽ बड कम करै छथिन ओ, तऽ पिछला जन्म में हुनकर बेसी कयल छै, हम अहाँ कम केने छी, तैं एहि जन्म पूरा करू कोटा। लेकिन हम ओ कोटा की पूरा करब, हुनका किया भऽ गेलनि ओ दुश्मनीये में अपन मोन के अपन माहुर कऽ के बैसल रहल। केना भऽ गेलै एकरा, कहियो विदेशर नहि जाइ छी एको दिन अलिया। अरे भाई तऽ ई सोचियो ने जे पिछला जन्म बढ़िया जकाँ डिग्री लऽ लेने छथिन, ताहि दुआरे भऽ गेलै सब चीज। हमहूँ तैं करब, एकर अर्थ छै जे पूर्व जन्म में बहुत भजन केने छै। दुर्योधन के जे पुण्य रहनि तैं दुर्योधन शासन केलखिन ओते दिन, और पांचों पांडव के जे किछु कमी रहनि ताहि दुआरे भगवान कहलखिन पहिले कोटा पूरा करू जाके, 12 वर्ष के वनवास, 1 वर्ष का अज्ञातवास, जाके कोटा पूरा करू। और ई यदि कोटा पूरा कऽ लेलहुँ तऽ तखन महाराज देख लियौ। आ ओ पुण्य के बल पर में खूब भोग केलक, ओकरा धर्म तऽ कयल नहि भेलै, तऽ कनिये दिन में ओकर सबटा पुण्य खत्म भऽ गेलै। खत्म भेलै तऽ वंश सहित नाश भेलै, पांचों पांडव गद्दी पर बैसल। ई कथा के सुनै छी हम यह दुआरे जे हमरा अधिक से अधिक धर्म करवा के अगिला जन्म कहीं बिगड़ नहीं जाए हमर। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। वह के लेल महाराज प्रहलाद जी के कथा सुनेलखिन। कश्यप ऋषि के बेटा हिरण कश्यप ब्रह्मा जी से वरदान प्राप्त कले, 36,000 वर्ष तपस्या कऽ के एक पैर पर ठाढ़ भऽ के 36,000 वर्ष तक ब्रह्मा जी कहलखिन आइ तक एहन तपस्या कियो नहि केलक, मांग की लेबह तू। तऽ नान्तर्दिवा भैरणक्तमन्यस्मादपि चायुधे न भूमौ नाम्बरे मृत्यु न नरहि न मृगैरपि। हे ब्रह्मा जी, अगर अहाँ हमरा पर प्रसन्न छी तऽ नहि हम दिन में मरी, ने राति में मरी, ने भीतर मरी, ने बाहर मरी, ने ऊपर मरी, ने नीचा मरी, ने अस्त्र से मरी, ने शस्त्र से मरी, ने देवता से, ने दानव से, ने मानव से, ने जानवर से, ने 12 मास में हमर मौत हुए। ब्रह्मा जी कहलखिन बस करा, अब कतेक तऽ एके संगे एके सांस में सबटा कहि देलक। और की सब चाही? कहलखिन बस इतनी सरकार दऽ दियौ। कहलखिन चलो यद्यपि दुर्लभ छै लेकिन तोरा सनक तपस्यो क्यों नहीं केलक, ताहि दुआरे अहाँके हम वरदान दऽ रहल छी। ब्रह्मा जी के वरदान प्राप्त कऽ के निरंकुश भऽ गेलो। प्रभुता पाय जाहि मद नाही, घोषणा कऽ देलकै जे कोनो गाम में कीर्तन नहीं हुए, भजन नहीं हुए, यज्ञ नहीं हुए, पाठ नहीं हुए, मंदिर के स्थापना नहीं हुए, गौशाला के नष्ट कऽ दियौ, यज्ञशाला मुनि महात्मा ब्राह्मण या कोनो भी जाति में जे भजन करे वाला छथि, हरि के भक्त छथि, सबके विनाश कऽ दियौ। यत्र यत्र द्विजा गावो वेदा वर्णाश्रमा क्रिया तम तम जनपदम यात संदीपयत वृश्चत। जही जही देश धेनु द्विज पावही नगर गांव पुर आगि लगावे। जय जय गाम में जय जय नगर में ई बात व्यवस्था हो, आगि लगा दियो। तो जय विधि हो ही धर्म निर्मूला सो सब करही वेद प्रतिकूला। जे वेद विरोध करै छथिन वएह काज करै छै, तैं ओ राक्षस छी। जे वैदिक धर्म पर चलै छथि, वेद शास्त्र के मानै छथि, वह व्यक्ति वास्तविक में हिंदू कहे के अधिकार राखै छथि, सनातनी कहे के अधिकार राखै छथि। कियाकि वेद हमर सबके धरोहर छियै, वेद हमर सबके भगवान छथि, प्रत्यक्ष भगवान वेद छथि। वेदो खिलो धर्म मूलम, आ कखनो भी वेद भगवान कोनो भी जात पात के भेद नहीं करै छथिन। सबक कल्याण हो, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्। एतऽ सबके आदर कयल गेलै महाराज, सबके हृदय से लगायल गेलनि हँ। ताहि दुआरे या हिरण्यकश्यप के 4 गो बेटा भेलखिन, हलाद, सनहलाद, अनुहलाद और चारिम छथिन प्रहलाद। प्रहलाद जी परम भक्त छथि भगवान के, भगवान के भक्ति में हरदम लागल रहै छथि। माँ के कोखे में रहे तखन देवर्षि नारद बाबा जखन हिरण्यकश्यप तपस्या करे गेल रहथिन तो इंद्र आबि के जबरदस्ती उठा लेलखिन प्रहलाद जी के माँ के, लऽ के जाइत रहथिन जे हिनको मारि देबनि, हिनकर बच्चो के मारि देबनि। तो संत हृदय नवनीत समाना देवर्षि नारद बाबा रक्षा केलखिन, लऽ के गेलखिन अपना आश्रम पर में, संपूर्ण सांगोपांग भागवत सुना देलखिन कयादू के। पेट में छथिन बच्चा, तो पेट वाला बच्चा के बुद्धि बाहर में जन्मल बच्चा से बेसी तेजगर रहे छै। शास्त्र कहै छथिन जखन गर्भ में बच्चा रहे छै तो 100 जन्मक इतिहास भूगोल सब ओकरा याद रहे छै, एतेक माइंड ओकर रहे छै कंप्लीट। हम कहै छियै नहीं बच्चा सिखलकै केना, एकरा तऽ नहीं सिखेने रहियै ई चीज। अरे पेटे में जखन छलै हो तखन जे हम क्रियाकलाप घर में करै छियै सब सीख लै छै बच्चा। जेना अभिमन्यु माँ के पेटे में चक्रव्यूह सीख गेलखिन, जेना व्यास भगवान के पुत्र सुखदेव जी महाराज के बेसी नहीं पढ़बऽ पड़लनि व्यास जी के। व्यास जी की करै छलथि तऽ पत्नी गर्भवती रहथिन, 12 साल तक पेट में रहलखिन सुखदेव जी। तो सब बच्चा के कहथिन एते बैसऽ गुरु नहीं लगबऽ, एते पढ़ेबऽ। ओते सबटा महाराज डाउनलोड करा देलखिन, सब पढ़ा देलखिन। एकेटा चीज बचि गेल रहनि भागवत, बाद में देलखिन। और एकटा उदाहरण लिअ, अष्टावक्र जी अपना माँ के कोखे में ततेक पढ़ि लेलखिन पिताजी के द्वारा जे बाद में पिते के जे गलती हवा लगलनि तऽ पेटे से कहऽ लगलखिन बाबूजी गलती भऽ रहल पढ़बै में अहाँके। भारतवर्ष अद्भुत वर्ष छै। अष्टावक्र जी कहलखिन पिताजी एतऽ ई गड़बड़ भऽ गेल, अशुद्ध भऽ गेल। कहलखिन अरे ई तऽ जन्मल नहि, अखने हमरा से मुँह लड़ा रहल है, 8 अंग से टेढ़ भऽ जेतू। ओ जे जन्मले बच्चा तऽ 8 अंग से टेढ़ भेलै, तैं हुनकर नाम छनि अष्टावक्र। और जखन जनक जी महाराज के सभा में शास्त्रार्थ चलैत रहे और अष्टावक्र के पिताजी हारि गेला, जल समाधि लेबऽ पड़लै, तऽ अष्टावक्र जी जन्म लैत देरी देखलखिन माँ के आँखि से नोर बहैत, जे हमर बच्चा जन्म तऽ लेलक लेकिन पिता नहि छथिन जकरा कोरा में लेथिन। अष्टावक्र कहलखिन, माँ अहाँ चिंता नहीं करू, यदि हम वास्तविक में हुनकर बेटा छी तो हुनका छोड़ा के आनब। और जहन जनक जी के सभा में गेलखिन तो 8 संग से टेर रहथिन तो हिलैत डुलैत गेलखिन, कहुना के चलथिन, जेना कौकड़ चलै छै हिलैत डुलैत ना। तो जनक जी महाराज के सभा के लोग सब जोर जोर से हंसऽ लगलखिन देख के। ओ जतेक जोर से हंसलखिन तै बेसी जोर से नाचऽ लगला ओहि सभा में। तो जनक जी कहलखिन, सरकार अहाँ के देख के विद्वान सब हंसला तो हमरा ठीक छै, पर मानल जेतै जे अहाँ के देख के हंसलै, अहाँ किया हंसलिए नचलिए? अष्टावक्र जी कहलखिन, यौ हमरा एते बुझल रहे एहिसँ पहिले जे जनक जी के सभा में एक से एक विद्वान, लेकिन आइ तऽ हमरा पता चलल सबटा ढोल चमार सब सबटा बैसल अहाँके दरबार में, ई विद्वान कहाँ है गोटा? यदि विद्वान रहितै तऽ हमरा देखतै, कियाकि हम जे छी से हमरा ओ देखबे नहि करा। ई तऽ बाहरी आवरण के देख के हंसलै, ई शरीर तऽ नश्वर छै, क्षिति जल पावक गगन समीरा पंच रचित अति अधम शरीरा, हम के छी से कहाँ देखलथि? जनक जी पैर पर खसि पड़लखिन, गुरु बना के अष्टावक्र जी से ज्ञान लेलथि और ओ तमाम विद्वान के परास्त कऽ के अपन पिता के वापस जल समाधि से ऊपर अनलखिन। अष्टावक्र जी के उपदेश जे छनि ओकरे नाम छै अष्टावक्र गीता। जेना श्रीमद् भगवत गीता छथिन तहिना अष्टावक्र जी के सेहो गीता छै। बड़ा अलौकिक छै महाराज, ओ पढ़बै बड़ा आनंद आयत। दरभंगा में तऽ यूनिवर्सिटी में छथिन, दरभंगा टावर पर अहाँके मिथिला पुस्तकालय में सेहो पुस्तक भवन में अहाँके भेट जायत अष्टावक्र गीता। सरल भावार्थ के अनुसार बड़ा सुंदर महाराज हिंदी में सेहो टीका छै, अहाँ ओकरा पढ़ि सकै छी, अद्भुत छै। एहन एहन विद्वान सब भेलखिन हँ। तो प्रहलाद जी सबटा माँ के कोखे में भागवत सीख लेलथि, कंठस्थ कऽ लेलथि। आब तो एक दिन कयादू सुतल रहथिन, देवर्षि नारद बाबा तो भगवान छी, भगवान के अवतार छथिन, ई 24 अवतार में एक अवतार नारद जी। नारद जी सूक्ष्म रूप धारण कऽ के कयादू के कोख में प्रवेश कऽ गेलखिन। बच्चा तो माँ सुतते तो बच्चो सुतते, नियम छै, माँ जगथिन तो बच्चो जगथिन। तो जाके उठावऽ लगलखिन, उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा जो सोबत है, जो सोबत है सो खोबत है, जो जागत है सो पावत है। क्षण भंगुर जीवन की कलिका, कल प्रातः काल खिली न खिली, रट ले हरि नाम अरे मनुआ, कल प्रातः समय मिली। कल प्रातः समय कखन क्षण में प्राण छूट जाए तकर कोनो गारंटी नहीं है। बड़का बड़का विद्वान, बड़का बड़का धर्मात्मा, बड़का बड़का धनी मानी व्यक्ति के प्राण छूट जाए छनि, धन महीना राखल रह जाए छनि, डॉक्टर कहै छथिन 1 घंटा देरी भऽ गेल, 1 घंटा पहले अन्ने रहितौं, अरे सरकार हम 1 करोड़ रुपया दै छी अहाँके, रुपया नहीं काज करत हेतै, कियाकि अब छैने नहीं किछो तऽ हम अनबै कर, प्राण थोड़े आनि कऽ देल जेतै फेर से। सब चीज भऽ सकै सर्जरी, प्राण के सर्जरी के सिस्टम एलै हँ अखन तक साइंस में, किडनी नहीं है, किडनी अहाँके देल जायत, डायलिसिस की छै, डायलिसिस से भऽ सकैए, लीवर सेहो भऽ सकैए, सब चीज, आँखि नहि आँखि भऽ सकैए, की की नहि भऽ सकैए, लेकिन प्राण कखन तक ट्रांसप्लांट के व्यवस्था अखन तक से मेडिकल साइंस में तऽ नहि भेलै महाराज, प्राण के पुनः वापस पुनरावृत्ति भऽ जाए आइ तक नहि छै कतहु सिस्टम एहन। ताहि दुआरे हे प्रहलाद जी भगवान के भजन करू, उठू उठू। उठेलखिन प्रहलाद जी के, उठलखिन तऽ प्रहलाद जी हाथ जोड़ने, जी गुरुदेव आदेश करियो हमरा, अरे हरि का भजन करो, हरि है तुम्हारा। भगवान के भजन करे के उपदेश दिलखिन। हरि के भजन बिन श्याम के भजन बिन नाही गुजारा, हरि का भजन करो हरि है तुम्हारा। हरि का भजन करो हरि है तुम्हारा। प्रेम से ताली बजाकर सब। राधे। कोई कहे राधे श्याम, कोई कहे सीताराम, कोई कहे राधे श्याम, कोई कहे सीताराम, कोई कहे गिरिधर नागर, कोई जपे श्री घनश्याम, कोई कहे गिरधर नागर, कोई कहे श्री घनश्याम, वही प्रभु दीन बंधु, वही प्रभु दीन बंधु, वही प्रभु करुणा सिंधु, वही प्रभु करुणा सिंधु। नमो बारंबार हरि का भजन करो हरि है हमारा। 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 सीता राम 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 सीता राम राम राम। राधे श्याम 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 राधे श्याम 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 राधे श्याम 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 राधे राधे श्याम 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 राधे श्याम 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 राधे श्याम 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 राधे श्याम। हरि का भजन करो हरि है हमारा। हरि का भजन करो हरि है हरि का भजन करो हरि का भजन करो हरि है हरि का भजन करो हरि है हमारा। हरि का भजन करो हरि है प्रहलाद जी महाराज के माँ के कोखे में वैष्णव दीक्षा प्रदान कर दिलखिन है। जे दीक्षा अत्यंत उत्तम सर्वोपरि छे महाराज, वो दीक्षा दिलखिन है, नाम दीक्षा दिलखिन है, नामकरण केलखिन है, छाप तिलक दिलखिन है, तुलसी के माला दिलखिन है। तो प्रहलाद जी महाराज जन्म लेने ही सब अष्ट छाप लेने ही एलखिन है। माँ के कोखे में इनका प्राप्त भ गेल रहन सब किछु। समय एला पर में जखन हिरण कश्यप एलखिन तो जाके सौंप दिलखिन कयादू के। बालक जखन पैघ भेलखिन प्रहलाद जी तो गुरुकुल में नामांकन भेलनि 5 वर्षक अवस्था में। 5 वर्ष के बाद विद्या अध्ययन करे के लेल गुरुकुल गेलथि। दैत्य गुरु शुक्राचार्य जी महाराज के पुत्र संड और अमर्क के गुरुकुल में हिनकर एडमिशन भेलनि महाराज। और किछु दिन के बाद जखन पढ़ि के एला हिरण कश्यप जी बड़ा प्रेम भाव से बच्चा के कोड़ा में लऽ के प्रहलाद जी से पूछे छथिन, हे पुत्र, स्नेह करे दुलार करे, हे बेटा, अहाँ जे एते दिन पढ़लहुँ, 2 वर्ष के बाद अहाँ एलहुँ पढ़ि के, एहिमे अहाँके की सब पढ़लहुँ से हमरा सुनाओ, और सबसे बढ़िया की सिलेबस पाठ्यक्रम लगे से सुनाओ हमरा। कहलखिन, हे पिताजी, अखन तक जे हम पढ़लहुँ अपना गुरुजी के माध्यम से और हमरा जे सबसे नीक लगे ओ सुना रहल छी अहाँके। तत्साधु मन्ये सुरवर्य देहिणाम सदा समुद्विग्न धियाम सद्ग्रहाम हित्वात्मपातम गृहमंद कूपम वणम गतो यद्धरिमाश्रयेत। हे पूज्य पिताश्री, ई संसार एकटा इनार छियै, अंधकार इनार छियै। माया के चक्र में जीव बार बार जाके इनार में खसै छथि, कियाकि ज्ञान रूपी नेत्र नहीं छनि, विवेक भक्ति रूपी नेत्र नहीं छनि। सत्संगश्च विवेकश्च निर्मलम नयन द्वयम, सत्संग नहीं छनि, विवेक नहीं छनि, तो अंधकार में इनार में जाके बार बार लोग सब खसै, मने सब एके जगह जा रहल है। घरक परम्परे भऽ गेलै, बाबो गेला कलम हमहूँ ओतै जायब, पर बाबू ओतै जाके जरलथि हमहूँ ओतै जाके जरब, वएह जे केलथि सएह हमहूँ करब। तो झूठे लेना झूठे देना, झूठे भोजन झूठ चबेना, वएह परंपरा पर चलि रहल छी सब गोटे। लेकिन हे पिताजी, एहिसँ हटि कऽ जे श्री हरि के भक्ति करै छथि, कियाकि जे हमरा ई मानव शरीर देलथि, ई अनमोल शरीर के देलथि हैं, तो कबहुक करी करुणा नर देही देत ईस बिनु हेतु सनेही। ई मानव शरीर दुनिया के व्यक्ति नहीं दिलक है। ई मानव शरीर 2 अरब 98 करोड़ जन्म के बाद व्यक्ति के मानव तन भेटै छै, कते दुर्लभ छै। तो जे श्री हरि जी के कृपा से हमरा भेटल, राधा रानी के कृपा से भेटल, हुनकर भक्ति हमर सबके प्रथम कर्तव्य है। प्रहलाद जी कोनो शासन नहीं केलखिन, राजा नहीं बनलखिन, सब काज केलखिन, पत्नी नहीं भेलनि, धिया पुता नहीं भेलनि, सब केलखिन, लेकिन हरि के भजन फर्स्ट, सेकेंड काज संसारक काज। ताहि दुआरे हे पिताजी, ओ भगवान श्री नारायण श्री हरि श्री कृष्ण जे छनि, हुनकर हिरण्यकश्यप सोचऽ लगला, हम तऽ पठेने रही अपन बच्चा के जे दानव वाला विद्या सिखाबै के लेल, सीखै के लेल। ई संडा मर्क हमर बेटा के लगैया सिलेबस चेंज कऽ के लगैया देवता सब घूस तूस देलकै। ई तऽ देवता के वाला सबटा विषय विद्या पढ़ा देलक हमर बच्चा के। तुरंत महाराज अरेस्ट कऽ के आनल गेलनि दुनू मास्टर साहब के। ए महाराज जी, की पढ़ेलियन हमर बच्चा के? संडामर के बेचारा दुनू थर थर कपैत, सरकार न मत प्रणीतम न पर प्रणीतम सुतो बदतेस तवेंद्र शत्रु। हमरा तो जे सिलेबस अहाँ लागू केने छियै, एनसीईआरटी लागू करियो चाहे भारती भवन के लागू करियो चाहे जे हो, हैं अहाँ जे लागू केने चाहे सीबीएसई लागू करियो, वह हम सब पढ़ा रहल छियै। सरकार दानवीय विद्या पढ़ा रहल छियै, वह राजनीति शास्त्र पढ़ा रहल छियै, लेकिन हमरा लगैया अहाँके बेटा पहिले से पढ़ि के आयल है। किछु होइ छै जे नुनवा से करबे, अहाँके बच्चा नहि हमर पढ़ायल पढ़ि रहल है आ नहि दोसर के पढ़ायल, कियाकि हमरा आश्रम में तऽ देवता प्रवेश करैत देरी राक्षस बुद्धि वाला भऽ जेता। हम तेहन सिस्टम कऽ देने छी अपना गुरुकुल के। संडामर की केने रहथिन तऽ चारू दिस अभिमंत्रित कऽ के तार बहिन देने रहथिन। ओहि वरुण पाश में प्रवेश करैत देरी देवतो के बुद्धि भऽ जेतनि राक्षस। तऽ हमरा तऽ एकदम बुझल है जाहिमे केओ प्रवेश नहि केलकै हैं। और यदि अहाँके बच्चा ई सिखा रहल छथि अहाँके, तऽ एकर मतलब केओ पहिले से एकरामे सिस्टम डाउनलोड कऽ देने छै। लेकिन अहाँ चिंता नहि करू, हमरा सब लग ओहो यंत्र छै जे खोलि कऽ मेमोरी के निकालि देबै, बस लऽ के तऽ जाय दिअ हमरा। एहि बेर की केलखिन, वरुण पास में बनि के लऽ के गेलखिन। तऽ जिनका कंठ में भगवान तुलसी पास बनि देने छथिन तकरा पर वरुण पास के बनि सकैया। कच्चित तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय सहत्वाली कुलेर विभ्र भ्रष्टस्तेति प्रियोच्युतः। जिनका पर स्वयं भगवान कृष्ण ग्रह के रूप में विराजमान छथिन तिनका नवग्रह की कह सकै है। सुखदेव जी कहै छथिन, हे परीक्षित, प्रहलाद जी के तो हरदम संग में भगवान 24 घंटा रहे छलखिन। कृष्ण ग्रह गृहीत आत्मा न वेद जगदीश सब कतबो प्रयास केलखिन प्रहलाद जी पर कोनो प्रभाव नहीं पड़लै। अभी तू एक दिन छुट्टी लऽ के गेलखिन गुरुजी बाजार से सब्जी किने लए, कियाकि गुरुकुल चलैत रहे, मार्केटिंग करे लए। प्रहलाद जी अपने गुरु बनि गेला। टोटल गुरुकुल के जतेक धिया पुता रहे सब कहलखिन, "ए, बैठो नीचे, आज हम पढ़ाएंगे।" सबके बैसा देलखिन आ लगलखिन महाराज भागवत शास्त्र पढ़ावल सब। हे दैत्य बालक, मानव जीवन बड़ा दुर्लभ है, सावधान हो जाओ, साधु सावधान, अटेंशन प्लीज। ये मानव जीवन बड़ा दुर्लभ है, ये मानव जीवन भगवान की कृपा से प्राप्त है, नहीं कि हमारे पूज्य पिताजी हिरण्यकश्यप जी की कृपा से। कोई श्री हरि के यदि भक्ति नहीं करब तो देवी भागवत के श्लोक से महाराज एक बड़ा सुंदर कह रहल छी अहाँके नवम स्कंद के, कृष्ण भक्ति विहीनस्य मूर्खस्य जीवनम वृथा। प्रहलाद जी कहै छथिन जकरा जीवन में भगवान श्री कृष्ण के भक्ति नहीं छनि ओकर जीवन बेकार छै। ताहि दुआरे हे बेटा, हे बालक, हे मित्र, सब गोटे भगवान के भक्ति करू। राक्षस के धिया पुता सब कहल कि हमरा तऽ my बाबू सब कहै छै मारू काटू कंठ मोकि दिहे, छुरा भोकि दिहे, डेली राति के तऽ हमरा सबके इएह सिखायल जाइ छै, गुरुओ जी सएह कहै छै, लूटो पाटो, हैं लूटो पाटो शोषण करो। कहलखिन नहीं, ई धर्म नहीं छी हमर सबके। हमर सबके धर्म की छी तऽ हम सब भगवान के अंश छी। ओ बच्चा सब कहलखिन केना मानब जे हम अंश छियनि हुनकर? कहलखिन ठीक छै, एकटा बात कहू, अहाँके सब गोटे के उंगड़ी में ई जे उंगड़ी छै एकर नाम छै पुण्ड्र। एकर नाम की छियै? ई जे ऊपरका भाग छै, ई जतऽ नाखून छै ऊपर में एहि साइड जे भाग है, एतऽ जे कट छै एहि ऊपर, एकर नाम छै पुण्ड्र। ताहि दुआरे 3 टा लऽ के जे करबै तऽ त्रिपुण्ड्र भऽ गेलै आ 2 टा लऽ के करबै तऽ ऊर्ध्वपुण्ड भऽ गेलै। चानन के नाम की छियै? माथा में 3 टा रेखा अगर छनि भस्म के तऽ की कहै छै? त्रिपुण्ड्र। त्रि मने 3, पुण्ड्र मने उंगली द्वारा जे त्रिपुण्ड्र कयल गेलै तऽ त्रिपुण्ड भऽ गेलै। आ ऊर्ध्वपुण्ड मने ऊपर की ओर। हरेक व्यक्ति के पुण्ड्र में, औंठा में, अनामिका में, तर्जनी में, मध्यमा में, अनामिका में और कनिष्ठिका में अहाँ कखनो देखबै तऽ एतऽ शंख चक्र के चिन्ह रहै छै सब। हरेक जीव के भगवान मोहर मारि के पठेने छथिन जे तू हमर छिया, दोसर के नहि। हरेक व्यक्ति के अंगुष्ठ में देखियो तो शंख के चिन्ह हेतै। अहाँ देख लेबै काल्हि खना या रातिमे देखबै अपन लाइट लऽ के बढ़िया जगह कर करा के। हरेक जीव के हाथ में, चाहे हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो, ईसाई हो, एहि भारत भूमि ने संपूर्ण विश्व में यदि केओ जीव जन्मल छै तो उनका हाथ में शंख चक्र के चिन्ह छै। ई की छियै महाराज? ई प्रमाण छियै जे हम सब भगवान के अंश छियनि। तैं गोस्वामी बा लिखे छथि रामचरितमानस में, ईश्वर अंश जीव अविनाशी, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि, चेतन अमल सहज सुख राशि। ईश्वर अंश जीव अविनाशी। हम सब भगवान के भक्त छियनि, ताहि दुआरे भक्ति करू। तऽ राक्षस के बच्चा सब कहलखिन सरकार अखने भक्ति केनाइ जरूरी छै, बूढ़ बुढ़ारी अवस्था में करबै से नहि हेतै। कहलखिन नहि, भक्ति के उम्र की छै से ध्यान दियौ सब गोटे। भक्ति कहिया से करबाक चाही? कहलखिन कौमार आचरेत प्राज्ञो धर्मान भागवतान इह दुर्लभम मानुषम जन्म तदप्य ध्रुवमर्थदम। हे बच्चा, हे बालक, हे मित्र, जवानीये से भगवान को भजन करबाक चाही। मने जवानी किया कहलखिन? जाहि दिन से होश भऽ जाय। बच्चा में तऽ दादी माँ सिखाइए देतै, बच्चा में तऽ बाबा सिखाइए देतै, बच्चा में नाना नानी सिखाइए देतै, बबुआ कीर्तन करू, ताली बजाओ। लेकिन जखन होश आबि गेल जवानी में, ताहि दिन से सिस्टम अपडेट कऽ दियौ, आब हमरा भजन करबाक है, नित्य प्रति करबाक है, पढ़बाको है, कर्तव्यों को पालन करबाक है, सब काज करबाक है, लेकिन पहले सवेरे सवेरे उठ के भगवान के पहले कीर्तन करब, क्या कि मानव शरीर भगवान देने छथि। दुर्लभ मनुष्य शरीर छै, जे दिन छूटि जायत तऽ कियो काज नहि देत, नहि बाबा काज देत, नहि दादी काज देत, नहि नाना, नहि नाना नानी, नहि मामा, नहि मामी, नहि काका, नहि काकी, कियो नहि जखन काज देत, काज भगवान देतै तऽ पहिले हुनकर काज कऽ लेबै ने, तखन अहाँ काज करब हम। तऽ कहलखिन केना करबनि भजन? तऽ सुति के उठे देरी भगवान के भजन पहिले कऽ लिअ, आँखि खुजाय भगवान के भजन प्रारंभ कऽ दिअ। हे बेटा, एहि तरह यदि भजन कऽ लेब तऽ भगवान प्रसन्न भऽ जेतै। तऽ बच्चो सबके तऽ ज्ञान रहै। बच्चा कहलकै गुरुजी तऽ कहलखिन दान केलासँ भगवान प्रसन्न भऽ जाइ छथिन, यज्ञ केलासँ, तपस्या केलासँ। कहलखिन सुनू, न दानम न तपोचे ने ज्ञान शौचम न व्रतानि च प्रियते मलया भक्त्या हरि अन्यद विडंबनम। जतेक भगवान भजन से प्रसन्न होइ छथिन, नाम से, ततेक दान से प्रसन्न नहि होइ छथिन, ततेक यज्ञो से प्रसन्न नहि होइ छथिन। ओते अहाँ बड पवित्र 32 बेर नहा लेबै तैयो से भगवान प्रसन्न नहि हेता। बड व्रत करबै, रेबो कऽ लेब, सोमो कऽ लेब, मंगलो कऽ लेब, बुधो कऽ लेब, बृहस्पति शुक्र शनि रवि सब व्रत कऽ लेबै तैयो भगवान प्रसन्न नहि हेता। ई जे एनर्जी शरीर के है ओकरा नष्ट नहि कऽ के हरि के चिंतन में समय लगाउ। सब एनर्जी झोंकि दियौ भजन पर में। देह के सुखबै तुखबै के काज नहि छै, चकाचक भगवान के भोग लगाओ, सवेरे सवेरे फुहा भोग लगाओ आ करकरा के दऽ दियौ। सवेरे सवेरे सौत घोड़ू, भगवान के भोग लगाओ, दऽ दियौ करकरा के। कियाकि शरीर में पावर तक नहीं ना, अहाँके 1 घंटा 1.5 घंटा सुनेला तऽ भजन पावरे नहीं रहते तो भजन केना हेतै से कहू। भूखे भजन न होई गोपाला ले लो अपनी। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। एहि शरीर के जतेक स्वस्थ बना के रखबै तऽ दोसरो के सहायता करबै, दोसरो के उपकार करबै। आब दोसर के भूख लागल छै लेकिन तते व्रत के नहि छी, मरि रहल छी, अपने से लऽ लिअ, नया दे लौड़ा। तऽ परोपकारार्थमिदम शरीरम, ई शरीर तऽ उपकार के लेल भेटल है, ताहि दुआरे खूब भोजन करू प्रेम से, मने ओतेक करू जते सिस्टम है उससे बेसी नहीं। भगवान को भोग लगा के खूब स्वस्थ रहो, मस्त रहो, भजन करू। और कहियो काल इच्छा हुए तो महीना में 15 दिन पर एक दिन व्रत कऽ लिअ। शरीर के अपडेट सेहो राखऽ पड़ै छै, व्यक्ति के रेस्ट देबाक दुआरे तऽ कहियो काल एक दिन व्रत कऽ लिअ। आब ई नहि, आब जते भक्ता जी इम्हर से आयल तऽ सबटा करऽ लागल, तऽ सातो ग्रह के मारि भऽ जेतनि अपना पर। रेबो तऽ करिते छै, तऽ हम किया जाउ? ताहि दुआरे एक व्रत, एक व्रत की छियै महाराज? तऽ कहलखिन अभयम सर्वभूतेभ्यो ददामे तद व्रतम मम। एक व्रत भगवान के भक्ति। एहि तरह जखन उपदेश केलखिन तऽ सब बच्चा सब जतेक रहे ओकरा बड नीक लगले, सब कीर्तन करऽ लगलखिन भगवान के बड़ा प्रेम से, बड़ा प्रेम भाव से कीर्तन कर रहल छै। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बजा करके श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय जय श्याम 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 जय जय श्याम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय प्रेम से भाव से हरि बोल। जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। जय जय। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय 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 राम जय जय राम। राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम, राधे जखन समस्त गुरुकुल के बच्चा सब भगवान के भक्ति करऽ लगलखिन, नाम कीर्तन करऽ लगलखिन। अथ दैत्य सुताः सर्वे श्रुत्वा तदनुवर्णितम, श्रुत्वा सुन करके उन्हीं के अनुकूल भगवान का नाम, भगवान की लीला वर्णन करने लगे। जगृहुर निर्वद्यात्वान्नैव गुरुवनुशिक्षितम। अब गुरु जी जे सिखेने रहथिन अधला शिक्षा, जे दोसर के खून के कऽ दिहे, ओकर संपत्ति छीन ली है, राक्षसी नीति इएह छियै। राक्षसी नीति की ककरो से प्रेम नहीं, ककरो प्रति मोह के भाव नहीं। आब तो महाराज सब बिसरि गेलखिन बच्चा के कि हरि के भक्ति सबसे नीक लगलनि। एतेक डूबि गेलखिन कीर्तन करे में जे गेट पर जे पहरेदार सब रहे, कहै छै बा जुलुम भेल तो खून कऽ देतै राजा, आब कहे बंद कर। लेकिन किया क्यों सुनते महाराज, जे जाइ छै जकरा छुबै लए ओकरा करेंट धऽ लेलकै, ओ कीर्तन करऽ लगलै। सेनापति एलै दौड़ के, बंद करो बंद करो बंद करो, महाराज की आज्ञा है, महाराज की जो अवज्ञा करेगा उसे सर से धर अलग कर दिया जाएगा। सेनापति आपको छुलकिन प्रहलाद जी के, प्रहलाद जी के हृदय में तो रोम रोम में भगवान का नाम टच करे दरी महाराज सीधे सरसरा के बिजली करंट घुस गए देह में। सेनापति सो हरि बोल हरि बोल करे लगला। आवे में संडा मर के सब्जी लग देखलखिन तो पूरा महाराज खरिहान सबटा धिया पुता बैस के कीर्तन अष्टयाम ठल्ले जुलुम भेल। हम तो कहने रहियन महाराज के जे एहि बेर लऽ के जाइ छी, एहि बेर सिखा के अनब। आब तो कहता तू तो कीर्तने अष्टयाम ठानि देली नवा, खून कऽ देता सबसे पहिले हमरे। ओ जे एलखिन चारू दिस हटबै लए उठबै लए सबटा के, तो सटका लऽ के एलखिन मारे के लेल प्रहलाद जी के, जा कि देह पर मारलखिन कि सटका सटि गेलै। सटका पकड़ नहीं, हरि बोल हरि बोल हरि बोल। आब अपन कीर्तन कर रहल, सटका सटल छै करंट जकाँ। कि महाराज कानो कान खबर गेलनि हिरण कश्यप जी लगमे, सरकार विद्रोह भऽ रहल है, समस्त दैत्य कुल के बालक के वैष्णव बना के प्रहलाद जी सबके कीर्तन के रट लगा रहल छै। हिरण कश्यप जी दौड़ल एला और आयब के महाराज भयंकर गर्जना केलखिन, इतना दुस्साहस हमारी सभा में हमारी समाज में आकर के हरि का नाम कीर्तन। उनकर जे गर्जना रहे सुने तरी महाराज सभा ध्यान भंग। कीर्तन करे तो बच्चा सब सक पका गए, कीर्तन टूट गए। परीक्षित जी कहलखिन सरकार सब एले वह में डूब गए कीर्तन में, हिरण कश्यप जी पर प्रभाव किया नहीं पड़ले। कहलखिन जकर सिस्टम सब ठीक रहे, बाहर से गड़बड़ी रहे तकरा ठीक कर देलखिन प्रहलाद जी, अगर तो बाहर भीतर सब सिस्टम गड़बड़ायल चलिए। और एक युग से पाप नहीं कर रहल छै, कतेक युग से पाप। हिरण कश्यप के शासन कते दिन? हिरण कश्यप के शासन 71 बेर सतयुग, 71 बेर त्रेता, 71 बेर द्वापर और 71 बेर कलयुग पर शासन केलकै एक छत्र हिरण कश्यप। एतेक दिन का औरदा रहे ओकर। सोचियो कतेक कष्ट भेलनि भगवान के भक्त सबके। एतेक जन्म हम लोग कहै छै हम कईक जन्म से पाप करै छी, तऽ कईक युग से महाराज पाप करैत अबैत रहे। कोनो कपड़ा देखैत भेल 20-25 साल से महाराज ओ गंदा में रहै छै डूबल, ओकरा अहाँ एक दिन में साफ कऽ सकै छी? ओकरा तऽ गरम पानि पर गरम पानि दियौ, चोट पर चोट दियौ, तैयो अहाँके ओ जल्दी दाग नहि छूटैत रहै छै। नॉर्मल चाय के दाग यदि 2 दिन का बाद जेबै छोड़बै तऽ नहि छूटै छै। जन्म जन्मांतर के पाप केना छूट जेतै के बेर में से हमरा कहू? हम सब तऽ जन्म जन्म से पाप करैत आबि रहल छी, एक जन्मक थोड़े छै। जाके विषय भोग देखै छी महाराज तऽ फेर जेना ओ घर के बंद घर में जाबे रहै छै मालिक ताबे मुंह सब नुकायल रहत बिल में, आ जाके गेट में ताला लगा के निकलबै मुंह के पता चलि जाइ छै गेट में ताला लगलै, आब जे मन हेतै से करबो। ठीक तहिना पापो सब नुकायल रहै छै। हे आइ तऽ मंदिर गेलै नुकायल रह नुकायल रह नुकायल रह। अखन नवरात्रि चलि रहल छै नुकायल रह, 9 दिन कनि हवा दी, तकर बाद पारण के बाद 12 मसाला 13 स्वाद हेबे करतै, टूटि पड़ल फेर करकरा। 9 दिन तऽ खूब बढ़िया अपडेट। अखन सावन चलि रहल छै, हमसब एकदम नियम सब रहै छी, आ सावन के बाद आसिन में भोला बाबा कतौ चलि जाइ छथिन, फेर ओहिना को ओहिना। अखन तऽ कथा में छी, अखन तऽ कथा सुनि रहल छी प्रेम से, जाय कला हम चपले पहिर के चलि जायब। आयल रही अपन पुरनका चप्पल लऽ के जय कलाम देखलियै नवका अपडेट लऽ के चलि जायब। भऽ गेलै जय कलाम, सब सिस्टम ठीक भऽ गेलै। 4 घंटा जे धर्म केने रहे से जय कलाम महाराज संजोग से 100-200 रुपया के चप्पल के चक्कर में सब चलि गेलै। ई तऽ नॉर्मल उदाहरण भेल। एहि तरह कते पाप हम अहाँ जीवन में करैत आबि रहल छी जन्म जन्मांतर से, तऽ केना एते जल्दी भऽ जेतै जे आइ हम भक्ति मार्ग में एलियै, आइए हम पवित्र भऽ जेबै से कहू। करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजान, रसरी आवत जात पे सिल पर पड़त निशान। एक दिन में निशान हेतै? नहीं हेतै, ठीक तहिना। जाके हिरण कश्यप एलखिन, सभा टूटि गेलै, भंग भेलै सभा। प्रहलाद जी के अरेस्ट कऽ के लऽ जाके सभा के बीच में अनेक प्रकार से फटकार लगेलखिन। प्रहलाद जी टस समस नहीं, हरि के भक्ति छोड़ दियो, हमर भक्ति करू, जगत के स्वामी भगवान हम छी। लेकिन प्रहलाद जी पर कोनो असर नहीं। प्रहलाद जी के अनेक दंड देल गेलनि, हाथी से कुचलबा दियो, ई दुर्विनीत मंदात्मन कुल भेद कराधम, हमर कुल के नष्ट करे ले एहन धिया पुता केना जन्म लेलक हमरा वंश में, हमर एहन विमल वंश में ई कलंकी बेटा जन्म लेलक, एकरा नाश कऽ दियो। जहर देल गेलनि पीबै ले, आगि में झरकायल गेलनि, होलिका दीदी आगि में लऽ कऽ बैस गेलखिन, लेकिन अपने होलिका के दहन भऽ गेलनि, प्रहलाद जी बचि गेला। खौलैत तेल के कड़ाह में डुबा देल गेलनि, 1000 सांप बिच्छू एके बेर में देह पर दऽ देल गेलनि, भयंकर उच्च पर्वत शिखर पर से फेंक देल गेलनि, लेकिन भगवान तैयार छथिन हरदम। जाको राखे साइया मार सके न को, बालन बाका कर सके जो जग बैरी हो। समुद्र में फेंक देल गेलनि, शेषनाग भगवान आबि कऽ रक्षा केलखिन। जेल में बंद कऽ देल गेलनि, महीना महीना तक अन्न नहि देल गेलनि, स्वयं महालक्ष्मी भोजन लऽ के जाइ छथि प्रहलाद जी के कराबै। असंख्य बाण, असंख्य भाला, तलवार देह पर भोकल गेलनि, सब भगवान के देह में दाग भऽ गेलनि, लेकिन प्रहलाद जी के निशान तक नहि। जखन पाप अत्याचार के सीमा पार भऽ गेलै हिरण्यकश्यप, जहन देखल कि किछु नहि भऽ रहल है, तऽ सभा के बीच में इनके बहिन के सोचलक जे हम अपने मारी बच्चा के। सब कहलकै यौ अहाँ केहन पिता छी, अपन बेटा के अहाँ अपना हाथ से मारब? कहलकै नहि, ई हमर बेटा नहि छियै, ई हमर वंश के निर्वंश करे ले आयल है। यस्तोया मंद भाग्योक्त, ई दुर्भागी है, अभागा है। प्रहलाद जी कहलखिन पिताजी, जीवन के सबसे पैघ भाग्य छै जे ई हृदय भगवान के भक्ति में डूबि जाय, ई जीवन भगवान के भक्ति में लागि जाय, एहिसँ पैघ भाग्य जगत में नहीं छै महाराज। सोई सेवक प्रियतम मम सोई, मम अनुशासन माने जोई। भगवान कहै छथिन ने, भगतिवंत अति नीचो प्राणी मोहि प्राण प्रिय अस मम बाण। नीच नीच जाति में केओ जन्म लेने है और भगवान के भक्त छै तो भगवान कहै छथिन हमर प्राण है। और भले उच्च कुल में जन्म ककरो भऽ गेल हो और हृदय में हरि भक्ति नहीं छै तो भगवान कहै छथिन हमरा प्रिय नहीं। प्रेम से कहियो राधे राधे। प्रहलाद जी पर जखन मारे के प्रयास केलखिन, कहलखिन प्रहलाद जी तोहर मृत्यु समीप आबि गेल छौ, अंत में तू जकरा पुकार करबाक छौ पुकार कऽ ले। तो भगवान के नाम के पुकार केलखिन, पिताजी अहूँ नाम लिअ, उनके कृपा से 71 चतुर्युगी पर अहाँ शासन केलहुँ। न केवलम मे भवतश्च राजन सवै बलम बलिनाम चापरेषाम। जिनकर बल से पूरा दुनिया चल रहा है वही भगवान का नाम लिए। सुनी री सखी निर्बल के बल रहा। हे पिताजी, अभिमान मद के अहंकार के सत्ता से नीचा उतरू, हरि के भक्ति करू। कहलखिन अरे तू जकरा बल पर तू एते बहक रहल छ, क्वासो यदि त सर्वत्र कस्मात् स्तंभेन दृश्यते, ओ तोहर भगवान कतऽ छथुन देखा हमरा। कहलखिन सब जगह छै। हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना। प्रेम ते प्रकट होई मैं जाना, प्रेम ते प्रकट होई मैं जाना, अगे जग में सब रहित ते विरागी। भग जगत सब रंग ते विरागी। प्रेम ते प्रभु प्रगटे जिमि आगी। प्रेम ते प्रभु प्रगटे जिमि आगी। हरि व्यापक सर्वत्र समाना। हरि व्यापक सर्वत्र समाना। हरि व्यापक सर्वत्र समाना। हरि व्यापक सर्वत्र समाना। भगवान सर्वत्र छथिन, किया नहि देखाइ पड़ै छथि हमरा सबके? कहलखिन पानिओ तो सब ठाम छै, खूना पड़ै छै ने यौ, पानिओ तो सर्वत्र छै, जल के मात्रा तो सब ठाम छै। अग्नि हरेक वस्तु में छथिन, लेकिन रगड़ा पड़ै छै ओकरा। लकड़ी में अग्नि छथिन, ओकरा जाबे घर्षण नहि करबै अग्नि प्रकट हेतै। अरे माचिस में तीली राखल छै, जाबे नहि रगड़बै ताबे झरकतै नहि, आगि नहि लगतै, घर्षण करऽ पड़ै छै। आ बस एतनी छै, जेहन अहाँके माचिस कंप्लीट है, मसुआयल है, तऽ घसैत रहू घसैत रहू घसैत रहू घसैत रहू, पजरबे नहि करत। और एकदम कड़कड़ है, रौद लागल छै, साधन भक्ति एकदम टाइट है, अहाँके त्याग तपस्या कंप्लीट है, अहाँ एकदम नियम में छी, तऽ देखियौ एके बेर मारे धरि चिंगारी पकड़ि लै छै अहाँके। आ नहि यदि मसुआयल छै तऽ कनि समय लगतै घसैत घसैत। ई नहि छै जे कनि कालमे ओ मसुआयलो 10 बेर 20 बेर जहन लोक घसै छै तऽ पजरि जाइते छै। बस इतनी बात छै जे अग्नि सर्वत्र छथिन, लेकिन घर्षण केलाके बाद उत्पन्न होइ छथिन। ठीक तहिना भगवान सर्वत्र छथिन। जखन हम अहाँ साधन करबै, भक्ति करबै, तऽ स्वतः अहाँके दर्शन हैत। अब अहाँ जे ककरो कहबै अहाँ हमरा देखा दिअ, ई संभव नहि छै। अनुभूति अनुभव व्यक्त कयल जाइ छै, देखायल नहि जाइ छै। अनुभव जे अहाँके जीवनके, हम बच्चामे एना करैत रही तऽ एना होइत रहै, ककरो देखा सकै छियै? अहाँ सुना सकै छी, अहाँ व्यक्त कऽ सकै छी, अहाँ देखा नहि सकै छी। प्रेम से कहियौ राधे राधे। ताहि दुआरे तर्क वितर्क करे वाला के लेल तऽ नहि कोनो छै, जे मानि लै छै ओकरा भगवान दर्शन दै छथिन, जे भजन करै छथि और हृदय में भगवान आबै छथिन। प्रहलाद जी महाराज के मारे के प्रयास केलखिन, आ जखने महाराज ओहि खंभा पर जाके प्रहार केलखिन कि खंभ के फैर के भगवान अखिल जगत के स्वामी अपन भक्त के रक्षा करे के लेल नरसिंह रूप धारण कऽ के सभा में प्रकट भऽ गेलै। बोल प्रेम से नरसिंह भगवान की, भक्त वत्सल भगवान की। और जना बाज पक्षी झपट्टा मार के कबूतर के पकड़े छै, तहिना भगवान दौड़ के जाके हिरण कश्यप के ठोट पकड़ने घिसिए ने आप तो भयानक रूप देख ओकर देह थर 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 करे लगल। अरे एहन व्यक्ति, एहन जीव त आइ तक चराचर में देखनहिए नहीं रहिए। के भगवान कहलखिन हम वह छी जिनकर नाम प्रहलाद जी दिन राति लैत रहै छै, श्री हरि छी। कहलखिन सरकार ब्रह्मा जी हमरा बड वरदान देने छै, अहाँ नहि मारि सकै छी हमरा। कहलखिन अहाँ ब्रह्मा जी के वरदान के गिनती करू और हम अहाँके मारै छी। तऽ नहि दिन में मरी नहि राति में। साँझ में एकटा समय होइ छै गोधूली बेला, साँझक जखन सूर्य अस्त होइत रहै छथिन और अखन रातिओ नहि एलै हँ, ओ नहि दिन छियै नहि राति छियै, तऽ गोधूली बेला में भगवान वध केलखिन हिरण्यकश्यप के। नहि भीतर मरी नहि बाहर, भगवान चौखट पर बैस के, चौखट जे छियै ओ नरसिंह भगवान के जगह छियनि, ताहि चौखट पर में अपना सब एहिठमा जूड़ शीतल में बड़ी भात देल जाइ छै। प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। चौखट के सेहो पूजा होइ छै। अब तऽ चौखट छैहे नहि तऽ पूजा कथी के हैत, अब तऽ टाइल्स मार्बल लागऽ लगलै हँ, लेकिन चौखट पर में तैं लोक मना करै छलखिन जे पर नहि बैसू, नरसिंह भगवान के जगह छियै। चौखट पर बैस गेलखिन भगवान, कहलखिन ई नहि भीतर छियै नहि बाहर छियै। तऽ सरकार ने हम ऊपर मरबै नहि नीचा, मने नहि धरती पर मरी नहि आकाश में। तऽ भगवान जांग पर रखलखिन हँ, कहलखिन ई जांग छियै, नहि धरती नहि आकाश, बीचो बीच छियै महाराज, नहि अस्त्र से मरी नहि शस्त्र से। भगवान कहलखिन अहाँ द्वारे तऽ हम नह नहि कटलहुँ हँ कईक महीना से। भयानक भयानक भगवान के नाखून रहे, नह विदीर्ण कऽ देलखिन। कहलखिन सरकार नहीं हम देवता से मरी नहीं दानव से मरी नहीं मानव से मरी नहीं जानवर से मरी। कहलखिन अहाँके की लगै छै देखियौ तऽ कनि, आइ तक कोनो देवता एहन भेटला अहाँके 50-50 नर और सिंह? तऽ ब्रह्मा जी के बनायल कोनो जीव से हमर मौत नहि हुए। कहलखिन निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। हम अपन शरीर के निर्माण अपने करै छी। कखन? तऽ विप्रधेनु सुर संत हित लीन मनुज अवतार। ब्रह्मा जी के तऽ हम जखन पंच मटेरियल दै छियै, क्षिति जल पावक गगन समीरा, तखन ओ जीव के निर्माण करै छथि। ब्रह्मा जी हमर निर्माण थोड़े करै छथि। ठीक छै सरकार, 12 मास में हमर मौत नहि हेतै सेहो ब्रह्मा जी हमरा वरदान देने रहथि। भगवान कहलखिन अहीं द्वारे अलग से मलेमास बना के रहल छी। हिरण्यकश्यप के मारे के लेल 12 मास में भगवान कनी कनी समय के घुसकबैत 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 बढ़बैत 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 एकटा महीने अलग कऽ देलखिन जे 3 साल पर में जखन समय चक्र कनी कनी, जेना कोनो दिन 10 मिनट बढ़ि गेलै, कोनो दिन 15 मिनट दिन बढ़ि गेलै, कोनो दिन 5 मिनट दिन बढ़लै, एहि तरह जोरे जोरे 3 साल में जाके भगवान 1 महीना के अलग कऽ दै छथिन, ओकरे नाम छै मलमास। तऽ मलमासे में भगवान हिरण्यकश्यप के उद्धार केलखिन। एहि तरह महाराज समस्त वरदान के सत्य करैत हिरण्यकश्यप के उद्धार कऽ देलखिन हेँ। अपन दिव्य विमान पर हिरण्यकश्यप के विदा केला, कियाकि ओ भगवाने के द्वारपाल छथिन। द्वारपाल हरि के प्रिय दो, द्वारपाल हरि के प्रिय दो, द्वारपाल हरि के प्रिय दो, द्वारपाल हरि के प्रिय दो। जय और विजय जान सबको, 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 जय और विजय जान सबको। भगवान के वैकुंठ के द्वारपाल जय और विजय शनकादिक ऋषि श्राप देने रहतीन तो वह हिरण्याक्ष हिरण्यकश्यप बन केला। तो 12 भगवान तो उद्धार केने रहथिन सुवर रूप धारण क के, जय जय सुकर रूप जय जगदीश हरे। आब अखन भगवान जय हर नर हरि रूप जय जगदीश हरे, नरसिंह रूप धारण क के भगवान हिरण्यकश्यप के उद्धार केलखिन हेँ। भगवान के भयानक क्रोध एलनि हेँ देवता सब पर में, एहन वरदान अहाँ सब दै छियै किया जे समाज के लेल घातक होइ छै। अरे दूध लोक ओकरा पियाबैए जैसे समाज के हित हो, एहन व्यक्ति के दूध नहीं पियो जे दुर्जन बन के समाज के डसे। तो ब्रह्मा जी पर कुपित भेलखिन, सब थर्रा गेलै। जखन ककरो पर प्रसन्न नहीं भेलखिन तो प्रहलादम प्रेषयामास। हे प्रहलाद जी, आप भगवान की तामस अहीं टा कम कऽ सकै छियै, कियाकि लक्ष्मी महारानी सरेंडर कऽ गेलखिन, एहन बर लगमे हम नहीं जाब, बर अखन हमर तमसायल छथि। हाँ, तमसा बर से कन्या सब अपन भागल रहे, ताहि दुआरे हम नहीं जाब अखन, हम नहीं जाब, नहीं जाब। लक्ष्मी जी नहीं गेलखिन तो प्रहलाद जी जाके चरण पर खसलथि, सरकार हम तो अबोध बालक छी अहाँके, हम तो राक्षस कुल में जन्म लेवला बच्चा छी, जखन ब्रह्मा जी सब पर अहाँ प्रसन्न नहीं भेलियनि तऽ हमरा पर केना प्रसन्न हेबै अहाँ। ब्रह्मादयः सुरगणा मुनयोथ सिद्धा सत्वैकतान मतयो बचशाम प्रवाहे। यानी एहन सुंदर सुंदर स्तुति पर अहाँ प्रसन्न नहीं भेलियै तऽ हम तऽ दीनहीन छी। भगवान के तऽ निर्मल मंजन सो मही पावा, सुनी नहीं सकी निर्बल के बलराम। जाकि चरण पर खसलखिन तो भगवान दौड़ के प्रहलाद जी के हृदय से लगा के, आ जेना गाय के बच्चा जन्म लै छै तऽ जी से चाटि के ओकरा पवित्र कऽ दै छै, तऽ भगवान तऽ सिंह बनि के आयल छथिन, तते चटलखिन जे जते कष्ट देने रहथिन हिरण्यकश्यप जी, देह जे कारी भऽ गेल रहनि से गोर बना देलखिन। प्रहलाद जी महाराज के राज तिलक केलखिन हेँ और कहलखिन प्रहलाद जी अब हम जा रहल छी, हमरा से किछु मांगि लिअ। कहलखिन सरकार मांगे वाला से की भेलै से तऽ देखलियै, हमर पिता के की गति छनि, ताहि दुआरे हमरा एकेटा वरदान दिअ जे जीवन में कहियो अहाँ सब मांगे के मोन नहीं हुए हमरा। आब अहाँ दर्शन दऽ देलहुँ, हमरा की चाही आब? यदि राशि समय कामान बरांस्तम वरदर्शभ। अहाँके भक्ति, अहाँके भजन और अहाँके दर्शन से श्रेष्ठ धन नहीं छै जगत में, हमरा किछु नहीं चाही। अब नाथ कछु चाहिए मोरे, अब नाथ कछु चाहिए अनुग्रह तोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे। आ इतनी बुझलिए जे हमर भक्त है प्रहलाद और ओकर रक्षा करे ला नरसिंह रूप धारण क के आबि गेलो, तऽ एहिसँ पैघ कृपा की हेतै? आब एहिसँ बेसी नहि। अब नाथ कछु चाहिए मोरे, अब नाथ कछु चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे, अब नाथ कछु चाहिए मोरे, अब नाथ कछु चाहिए मोरे, कछु चाहिए मोरे, कछु चाहिए। भगवान कहलखिन अहीं सनक भक्त हमरा प्रिय छथि और अहीं सनक भक्त हमरा अपना बस में कऽ के राखै छथि। भगवान जाय लगलखिन तऽ एक सौ नोर के एक बूंद खसलनि धरती पर, भगवान के पता चलि गेलनि। प्रहलाद जी किया कहि रहल छी अहाँ? कहलखिन हे नाथ, अहाँके संग बैर कऽ के हमर पिता के अधोगति भऽ गेलै। हम अहाँ से एकटा वरदान मांगऽ चाहै छी, हमर पिता के अधोगति नहि होइ और हमरा पर जतेक ओ अत्याचार कलै तकर पाप हुनका नहि लागल। भगवान के आँखि से नोर बहऽ लगलै। त्रिसप्त भी पिता पुतः पितृ भी सहते नघ। हे प्रहलाद जी, जे वंश महासनक बालक जन्म लेते, आसनक भक्त जन्म लेते, ओहि कुल के 21 पीढ़ी पितर हमर धाम के बिना भजन केने धाम के प्राप्ति करता। नारद पुराण में भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन, कुल कोटिम समुद्धृत्य यस्मिन कुले वैष्णवा। जेना अखन कथा सुनि रहल छी अहाँ, तऽ अहाँके वंश के हजारों पीढ़ी पितर भगवान के धाम जा रहल छथि विमान पर बैस के नृत्य करैत, जे हमरा वंशक बच्चा कथा सुनै लए चलि गेल। ई सुनैत देरी जमराज ओहि पितर यदि नरको में रहै छथिन तऽ मुक्त कऽ के विमान पर बैसा के विदा करै छथिन। ई लाभ छै भगवान के भक्ति के। प्रेम से कहियो राधे राधे। प्रहलाद जी महाराज जेहने अपने भला तेहने हुनकर बेटो भेलखिन और हुनकर बेटा के नाम छियनि विरोचन, महान वैष्णव भक्त भेलखिन। विरोचन जी महाराज के बेटा भेलखिन राजा बलि। राजा बलि सेहो धर्मात्मा भेला और राजा बलि के शासन काले में भगवान समुद्र मंथन करेने रहथिन, जैसे 14टा दिव्य रत्न प्रकट भेलै महाराज। मुख्य लक्ष्य छै अमृत प्राप्ति करबाक छै। तऽ पहिले जहर प्रकट भेलै, ऐरावत हाथी, उच्चैश्रवा घोड़ा, चंद्रमा, कौस्तुभमणि, लक्ष्मी जी, मदिरा, दरिद्रा, ई सब प्रकट भेलखिन। सुरभि गोमाता प्रकट भेलखिन, पारिजात वृक्ष, कल्प वृक्ष, ई सब प्रकट भेलखिन। और अंत में स्वयं साक्षात भगवान धन्वंतरी रूप धारण कऽ के प्रकट भेलखिन अमृत कलश लऽ के, जाहिके लेल भयंकर संग्राम भऽ गेलै। तऽ भगवान मोहिनी अवतार धारण कऽ के देवता के अमृत पिया के राक्षस के वंचित कऽ देलखिन। एकमात्र नवग्रह मंडल में 2टा सांसद कमी रहथिन, तऽ भगवान राहु केतु के पार्लियामेंट में विपक्षी पार्टी हेबाक चाही, तैं हुनको 2टा स्थान देलखिन नवग्रह मंडल में। आब तऽ राजा बलि हैरान जे हमरा संगे तऽ छल भऽ गेल महाराज। भयंकर संग्राम भेलै जाहिमे राजा बलि मारल गेला। राजा बलि के मृत्यु भेला पर में युद्ध समाप्त भऽ गेलै। नारद जी कहलखिन जाउ अहाँ सब फेर से मजबूत भऽ कऽ युद्ध करै लए, बंद करू युद्ध। आब मैत्री करवा देलखिन। राजा बलि के लऽ के समस्त राक्षस सब गेला शुक्राचार्य जी के शरण में। महादेव के कृपा से संजीवनी विद्या प्राप्त छनि शुक्राचार्य जी के। संजीवनी विद्या से पुनः जीवित कऽ देलखिन। राजा बलि खूब गुरु जी के सेवा केलथि, अपन समस्त संपत्ति गुरु जी के पैर पर राखि देलखिन। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वर, तो गुरु मेहरबान तो चेला पहलवान। विश्वजीत नामक यज्ञ करा के पुनः राजा बलि के त्रिलोकी पर शासन करा देलखिन। देवता सब अमृत पिला के बादो परास्त भऽ गेला, कियाकि गुरु के कृपा भगवान के कृपा से श्रेष्ठ कृपा गुरु कृपा। भगवान यदि नाराज भऽ जेतै तो गुरु प्रसन्न करा देतै, और गुरु यदि नाराज भऽ जेता तो वज्रलेपो भविष्यति। तैं गुरु गोविंद दो खड़े का को लागू पा, बलिहारी गुरु अपने गोविंद दियो बताए। कबीर बाबा कहै छथिन गुरु और गोविंद छै, तैं भारतीय संस्कृति में पूजा करू तऽ पहिले गुरु के पूजा तखन भगवान के पूजा होइ छै। पहिले गुरु के पूजा करियौन, ओहिके बादे भगवान के पूजा। भगवान के पूजा कर रहल छी, गुरु जी आबि गेलथि, सब चीज छोड़ि के उठि के पहिले गुरु के सेवा में लगि, ताहिके बाद भगवान के सेवा। ई आब तऽ महाराज देवता सब सब अदिति माता लग में गेलथि। अदिति माता अपन पति कश्यप जी लग में एलथि, हमर बेटा सब बड़ा दुख में छथि और बेटा के दुख हमरा से देखल हैत। तऽ कश्यप जी कहलखिन फागुन मास में एकटा व्रत आबि रहल छै, पयो व्रत, 12 दिन का व्रत छै, दूध पी के व्रत करू। भगवान के आराधना केलथि तऽ भगवान पुत्र बनि के आबि गेलखिन कोख से। पयो व्रत के प्रभाव से अदिति मैया के कोख से भगवान नारायण बामन बनि के आबि गेलखिन। बामन भगवान जखन एलखिन, भादव मास के शुक्ल पक्ष के द्वादशी तिथि के बामन भगवान के जयंती होइ छनि, अवतार होइ छनि। उपनयन जखन होइत रहनि तऽ अदिति मैया कानऽ लगलखिन, माँ किया कानि रहल छी एतेक शुभ अवसर पर? तऽ कहलखिन एहि दुआरे कानि रहल छी जे अहाँके भाय सबके सम्पत्ति छीन लेलखिन राजा बलि, आइ हमरा लग सम्पत्ति रहिता तऽ कनि और बढ़िया जगह उपनयन करितहुँ अहाँके। भगवान के हंसी लगलनि, मेघडम्बर लेने, खराम पहिरने और भिक्षा पात्र लेने भगवान कहलखिन आब तखन राजा बलिए से भीख मांगि कऽ अबै छी पहिले, तहन अहाँ सबसँ लेब। उपनयन काल में बरुआ भीख लै छै ने, भिक्षाम देहि भवती भिक्षाम देहि माता। भगवान पहुंच गला, बामन भगवान के भव्य स्वागत केलखिन राजा बलि। शुक्राचार्य मना केलखिन, सरकार सम्हरि जाओ, एस वैरोचनो साक्षात भगवान विष्णु डब्य, ई भगवान छिया, अहाँके छल से सम्पित ले आयल छै। राजा बलि कहलखिन सरकार हमर सम्पित रहे कहिया, सबटा तऽ हिनके दिल सम्पित रहे, हिनकर देनाइयो नीक हिनकर लेनाइयो नीक, हमर तऽ भाग्य है जे हमरा द्वार पर भगवान ठाढ़ छथि। हे गुरुजी, जीवन के सबसे पैघ सौभाग्य हमर आबि रहल है, ताहि दुआरे सब किछु हिनका सौंप के हिनकर भजन में लागि जाय। राजा बलि संकल्प करै छथि और जखन भगवान 3 डेग भूमि मंगलखिन हैं, पदानी त्रीणि दैत्येंद्र संमितानि पदाम। राजा बलि कहलखिन सरकार अहाँके हम टोटल संपत्ति दऽ रहल छी, अहाँके छी 3 डेग दिअ। अब करोड़पति व्यक्ति लग में जाके कहबै 11 टका चंदा दिअ, हुनको खराब लगतै। हुनका लग में जाके तऽ लोग सीधे जिल्द राखि दै छै, सरकार जे भरवा के से बैठ दिए। सच भगवान एक डेग में निचुलका लोक, दोसर डेग में ऊपरका लोक नहीं लेलखिन, तेसर डेग कतऽ दिए राजा बलि से कहो। कहलखिन सरकार जजमान सब किछु दान करै छथि अपना शरीर के छोड़ि कऽ, एहि मस्तक पर चरण दियौ। अपन भक्ति से भगवान के अपना वश में कऽ लेलथि राजा बलि और भगवान बंधक भऽ गेला। स्वर्ग जरूर लऽ लेलखिन भगवान, लेकिन भगवान के जे वस्तु केओ दै छथिन तऽ भगवान ओकर अनंत गुणा फल लगा के दै छथिन, कियाकि भगवानक नाम अनंत छियै। अनंत पूजा करै छियै ने, अनंत संसार महासमुद्रे मग्नान समभ्युद्धर वासुदेव, अनंत रूपे विनियोजयस्व अनंत रूपाय नमो नमस्ते। भगवान का नाम अनंत छियै। अहाँ हुनका एकटा दाना देबनि, भगवान कहै छथिन पत्रम पुष्पम फलम तोयम, एक वचन छै सबमे, अहाँ एकेटा दिअ लेकिन भक्ति से दिअ। आ देखबै महाराज ओ अनंत गुणा फल भेटै छै। भूमि में एकटा बिया गाड़ियो, ई धरती ई परब्रह्म परमात्मा पराशक्ति के रूप छथिन, आ एकटा आठी आमक आठी माटि में रोपि देलियै, अहाँ सोचियौ कतेक दै छथिन। जीवन में अहाँके गिनती है जे अहाँ जे आमक गाछ रोपलहुँ से हमरा कतेक आम भगवान देलक। ठीक तहिना भगवान के जे श्रद्धा भक्ति से हम अहाँ देबै, गाछ रोपे के में प्रेम से लोग जाइ छै गाछ रोपे ले, ठीक तहिना जीवन में भक्तियों के गाछ प्रेम से लगेबियो तो भगवान अनंत गुणा देता। भगवान के स्वर्ग देलखिन, भगवान ओहि से करोड़ों गुना बेसी संपत्ति सुतल लोक के राज देलखिन राजा बलि के। ओतबी ने भगवान कहलखिन हे बलि आज सर्वस्व अर्पण करो। लोग ओहिना सब दिन कहैत रहिए तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, लेकिन अहाँ वास्तविक में सब किछु हमरा दऽ देलहुँ, ताहि दुआरे अहाँके हम द्वारपाल बनि कऽ रहब अहाँके गेट पर। आ तऽ लक्ष्मी जी के नीक नहि लगै छनि वैकुंठ भगवान के बिना, आबि कऽ प्रेम से राखी बान्हि देलखिन राजा बलि के। जेन बद्धो बलि राजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षे मा चल मा चल। राजा बलि कहलखिन, बहिन, ए राखी के बदला में अहाँके हम की दी? कहलखिन, भैया, हमर स्वामी अहाँके ठमा नौकरी करै छथि, कनि हुनका छुट्टी दऽ दियौ, परमानेंट छुट्टी दऽ दियौ। तुरंत भगवान विष्णु के विदा केलखिन। लेकिन हुनका तऽ विदा कऽ देलखिन, साल में एक बेर जा पड़ै छनि लक्ष्मी जी के राजा बलि के द्वार पर में राखी बने के लेल। ई नियम बनि गेलै ओहि दिन से। तैं रक्षाबंधन में राखी बन्है काल में बहिन राजा बलि और लक्ष्मी जी के याद करै छै। जहिना लक्ष्मी जी राजा बलि के हाथ पर में राखी बढ़लखिन और हुनकर नाम यश संसार में बढ़ि गेलनि, तहिना हम अपन भैया के हाथ पर राखी बन्हि रहल छी, हमरो भैया के नाम और यश सदैव संसार में बढ़ि गेल। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। भगवान के अनेक अवतार होइ छनि, हरि अनंत हरि कथा। भगवान एक बेर माछ बनि के एकटा राक्षस रहे शंखासुर नामक, तकरा उद्धार केलखिन, वेद के रक्षा केलखिन। और ओहि समय में महाप्रलय एलै तऽ सत्यव्रत नामक राजा के रक्षा केलखिन भगवान। एहि तरह भगवान के अनंत अवतार होइ छै। राजा परीक्षित जी कहलखिन, सरकार, आब कनि सूर्य वंश और चंद्र वंश दिस चलियौ। जे वंश में भगवान राम एलखिन ओ वंशक कथा सुनऽ चाहै छी, और जे वंश में कृष्ण जी एलखिन चंद्र वंश में, ई दूटा वंशक चरित्र हमरा सुनाओ। सुखदेव जी महाराज कहै छथिन, श्रूयता मानवो वंश प्राचुर्येण परंतप न शक्यते विस्तरतो वक्तुम वर्ष सतैरपि। हे महाराज, सूर्य वंश और चंद्र वंश के जे चरित्र छै, यदि सैकड़ों वर्ष तक बैसल रही तो सूर्य वंश और चंद्र वंश के कथा अंत नहीं है, ततेक चरित्र छै। तऽ अहाँके राजा महाराजा के जनगणना से कोन मतलब है? राजा महाराजा के चरित्र तऽ एहिना अबैत रहतनि, जाइत रहतनि। अहाँके तऽ भगवान श्याम सुंदर कन्हैया से मतलब है, तऽ हम ओतऽ अहाँके लऽ चलै छी। तऽ व्यास और समास दृष्टि से कथा सुनेलखिन है। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनि एक बेर जोर से कहियो राधे राधे। एक बेर और कनि प्रेम से राधे राधे। आइ ओना मंगल छै, मंगल दिन को नहीं व्रत रहे छै, तऽ कमजोर पार्टी सब क्या जोर से कहथिन राधे राधे? हैं? एते जोर से कहियो सर्व सीमा टेप जाए। प्रेम से कहियो राधे राधे। आब लगैए फलारी केस के केने छथि सब, मंगलो छै तैयो ओजनगर फलारी। तो सूर्य वंश के चरित्र में सबसे पहले मनु जी महाराज के वंश के चरित्र सुनेलखिन है। भगवान कश्यप जी के पुत्र छथिन सूर्य भगवान। सूर्य भगवान के अनेक बेटा, ओहिमे एकटा बेटा के नाम मनु जी महाराज। मनु जी महाराज के पत्नी के नाम श्रद्धा देवी, और जमुना जी के तट पर जाकर तपस्या केलथि। पहले तो महाराज वशिष्ठ जी महाराज यज्ञ कऽ के हिनका एकटा बेटी देलखिन, तऽ हिनकर मोन नहीं भरलनि, पहले हमरा बेटा हुए है, तो बेटी के बेटा बना देल गेलनि अपन तपबल से। लेकिन आ कालांतर में पुनः वो महादेव श्राप देने रहथिन एकटा जंगल के इलावर्त क्षेत्र के, ओहिमे गेलखिन तऽ फेर से महाराज ओ स्त्रीय भऽ गेलखिन। फेर वशिष्ठ जी महाराज तपस्या केलथि, तखन जाके हुनका सुद्युम्न रूप प्राप्त भेलनि हेँ। हुनको चरित्र के वर्णन केलखिन हेँ। लाइव टेलीकास्ट के माध्यम से यूट्यूब पर चलैत रहै छै कथा विस्तार से, अनेक जगह विस्तार से एकर चर्चा भऽ चुकल छै। नटवर नारायण दास जी महाराज यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कऽ के एकरा अहाँ सब सबगोटे सुनि सकै छी। मनु जी महाराज जखन जमुना जी के तट पर जाके 100 वर्ष तपस्या केलथि, तखन हिनका 10टा बेटा भेलखिन हेँ, और हुनकर नाम छनि इक्ष्वाकु जी, राजा नृग, राजा शर्याति, दृष्ट धृष्ट, नरिष्यंत, नभग, कवि, एहन एहन महाराज पुत्र सब भेलखिन। हिनकर जे बेटा छथिन शर्याति जी, हुनकर बेटी सुकन्या एतेक महाराज महान पतिव्रता भेलखिन ओ, जिनकर गलती से च्यवन ऋषि कहीं फूटि गेल रहे, और जाहि के लेल ई विवाह केलखिन च्यवन ऋषि से, बूढ़ झुनकुट च्यवन ऋषि, मात्र 16 साल के बेटी सुकन्या। लेकिन एहन पातिव्रत धर्म हिनकर रहे जे समूचा संपूर्ण सप्तद्वीपवती वसुंधरा के राजा, तिनकर बेटी के की औकात हेतै अहाँ सब गणना कऽ सकै छी, सोचि सकै छी। आ से जंगल में जाके एकटा बूढ़ झुनकुट महात्मा संगे रहै छथि, बलकल वस्त्र पहिर के, नहि दास नहि दासी, नहि गैस सिलेंडर नहि चूल्हा, माटिक चूल्हा, लकड़ी पर भोजन, माटिक पात्र और आन्हर पति के सेवा, सबटा समूचा सेवा असगरे करै छथि। हिनकर सेवा धर्म से सूर्य भगवान के पुत्र अश्विनी कुमार प्रसन्न भ के च्यवन ऋषि के जवान बना देलखिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अब तो महाराज राजा शर्याति च्यवन ऋषि के पैर पर खसला, हम नहीं अहाँ के चिन्ह सकलहुँ। तो हुनकर कृपा से इनका 3 टा बेटा भेलै, जाहिमे एकटा बेटा भेलखिन रैवत, रैवत के बेटा ककुदमी, ककुदमी के बेटी के नाम रेवती, जिनकर विवाह बलराम जी महाराज से भेल रहे। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। मनु जी महाराज के बेटा छथिन नभग, नभग के बेटा नाभाग, और नाभाग के बेटा भेलखिन अम्बरीश जी महाराज। अम्बरीशो महाभाग सप्तद्वीपवती मही अव्ययाम च स्त्रियं लब्ध्वा विभवं चातुलं भुवि। अम्बरीश जी महाराज एहन परम भक्त भेलथि भगवान के, हिनकर रक्षा के लेल पैरा कमांडो जकाँ भगवान सुदर्शन चक्र के 24 घंटा के लेल नियुक्त कऽ देने रहथिन जे हमर भगत के किछु नहि हेबाक चाही। एक दिन महाराज देवउठान एकादशी केलथि, प्रात भने जखन पारण के बेर होइ छै तखन महाराज दुर्वासा जी आबि गेलखिन। तऽ दुर्वासा जी कहलखिन सरकार यदि अहूँ किछु ग्रहण कऽ लैती तऽ हमर यज्ञ पूर्ण भऽ जैता। कहलखिन हम यज्ञ तऽ पूर्ण करब अहाँके, लेकिन हमर संध्या वंदन के अवसर है, बस कनि अहाँ 15 मिनट रुकू आबै छी हम। तऽ गेलखिन तऽ 15 मिनट कहि के भऽ गेलनि 1.5 घंटा 2 घंटा। मंत्री सब कहलखिन सरकार सावधान भऽ जाउ, यदि आब अवसर बीतत तऽ पारण के समय चुकि जायत, अहाँके यज्ञ के फल नहि भेटत। तऽ एकटा काज करू जे अहाँ चरणामृत भगवान के पी लिअ। तऽ एहि पीला से की होइ छै तऽ ब्राह्मण भोजन यदि नहियो भेलै तऽ अहाँके दोष नहि लागत, आ पारण सेहो भऽ गेल तकरो दोष नहि लागत। चरणामृत पी लिअ। चरणामृत पिलखिन, दुर्वासा जी के भनक लगलनि, उठि गेलखिन कृत्या राक्षसी लग, हे तोरा एहि बड़का बाबाजी छियै, हमरो सन हमर बाबाजी, तू हमरा बिना खुएने तू जल पी लेला, आय तोहर रुक तोहर वध कऽ दै छियौ। तऽ जा की दौड़लखिन तऽ एतऽ तऽ महाराज पहिले से सुदर्शन चक्र छथिन। हमें चिंता नहीं अपनी, उन्हें चिंता हमारी है, हमारे प्राणों के रक्षक सुदर्शन चक्रधारी है, सुदर्शन चक्रधारी है। सुदर्शन जी कहलखिन महाराज सावधान भऽ जाउ, अखन हम छियनि हिनकर रक्षा करे के लेल। दुर्वासा जी देखलखिन अरे भगवान के अस्त्र छथिन, सुदर्शन के सामने केओ ठहर नहीं सकै छै। काहू बैठन कहा न ओही, काहू बैठन कहा न ओही, राखी को सकही राम कर द्रोही, राखी को सकही राम कर द्रोही, जो अपराध भगत कर करही, अपराध भगत कर करही, राम रोष पावक सोच रही, राम रोष पावक सोच रही। दुर्वासा जी ब्रह्मा जी लग में गेलथि, ब्रह्मा जी कहलखिन हम नहि चिन्है छी अहाँके। स्थानम मदीयम सह विश्व में तत्, हमर जगह सहित संपूर्ण विश्व पर शासन भगवान के छनि, तिनकर भक्त कहाँ द्रोही छी, अहाँके नहि चिन्है छी हम। महादेव लग में गेलखिन, वयम न तात प्रभवाम भौमनी, महादेव कहलखिन प्राण बचि जायत तऽ काल्हि खना भय भय भैयारी वाला संबंध राखब, आइ हम नहि चिन्है छी अहाँके, आइ नहि चिन्है छी अहाँके। हम कहलखिन अहाँके हम अंश छी, कहलखिन हमहूँ हुनकर अंश छियै, अहाँके विचार तऽ करबाक चाही, आइ हम किछु नहि कऽ सकै छी। गेला भगवान के शरण में, भोला बाबा कहलखिन एकटा काज करू, अहाँ जाउ भगवान लग। तऽ भगवान लग में एलखिन तऽ भगवान कहलखिन अहम भक्त पराधीनो ह्य स्वतंत्र इव द्विजः, जो स्वतंत्र रहे वही न रक्षा कर, वही रक्षा कर सकता है ना, जो खुद परतंत्र है वह क्या आपकी सहायता कर सकता है, तो हम परतंत्र हैं। कहलखिन अहाँके विषय में तऽ वेद कहै छथिन परम स्वतंत्र न सिर पर को, अयम परमाध्यक्ष, अहाँ तऽ परमाध्यक्ष छी। कहलखिन नहीं अहाँ गलत बुझल है, हम भक्त पराधीनो, हम भक्तक अधीन छी और भक्त जना जना चलबै छै तना तना चलै छी। ताहि दुआरे यदि चाहै छी हमर कल्याण हुए तऽ जाउ वएह भक्त लगमे जकर अहाँ अपमान केलियै। ताहि दुआरे भगवान कहै छथिन ने, मोते अधिक संत कर लेखा, मोते अधिक संत कर लेखा, मोरे मन प्रभु अस विश्वासा, राम ते अधिक राम कर दासा। तो जाओ उनका शरण में। तखन एला भगवान अम्बरीश जी महाराज के शरण में। अम्बरीश जी एते दिन तक पानिए पी के 1 साल भऽ गेलनि हुनका, गेलखिन जे दुर्वासा जी, 1 साल बीत गेलनि। अम्बरीश जी महाराज अन्न ग्रहण नहि केलथि, जे हमर ब्राह्मण रुसि के चलि गेला और हम भोजन कऽ ले। देखियौ भक्त के केहन स्वभाव, भक्त कखनो द्वेष नहि करै छथिन ककरो से। यदि अहाँ केओ अपकारो कऽ रहल है तो ओकरो प्रति द्वेष के भाव नहि राखू। अहाँ हजारों यदि अहाँके क्षति पहुंचा रहल है तकरो प्रति द्वेष के भावना नहीं रखबाक चाही। भगवान से प्रार्थना करबाक चाही हुनकर बुद्धि ठीक कऽ दियौ, कियाकि आदमी नहि खराब होइ छै, आदमी के बुद्धि गड़बड़ होइ छै, आ बुद्धि तऽ ठीक भऽ सकैए। मोबाइल गड़बड़े छै, सॉफ्टवेयर इंजीनियर लगमे जाके दियौ तऽ सिस्टमे चेंज कऽ दै छै ओकर। तऽ अहाँ भगवान से निवेदन करियौ, निंदक नीरे राखी आंगन कुटी छवाय, बिन साबुन पानी बिना निर्मल करे सुहाय। सियावर रामचंद्र की जय हो। जखन एलखिन दुर्वासा जी तऽ प्रेम से पैर पर खसि पड़लखिन अम्बरीश जी, हे ब्राह्मण देवता, अहाँके हम अपराधी छी, हमरा क्षमा कऽ दिअ। कहलखिन नहीं नहीं, अहाँके हम अपराधी छी, पैर दिअ करी। आइ हम बुझि गेलियै भगवान के भक्त के की महत्व छै। अहो अनंत दासानाम महत्वम दृष्टम अद्य मे। आइ हम देख लेलियै भगवान के भक्त के की पावर छै। अब तऽ महाराज अम्बरीश जी महाराज सुदर्शन चक्र के स्तुति कऽ रहल छथि। यदि नो भगवान प्रीत एक सर्वगुणाश्रय। हे सुदर्शन जी, अहाँके भगवान के चरण के सौगंध, यदि अहाँ भगवान के भक्त के रक्षा के लेल अवतार लेने छी तऽ हमर ब्राह्मण देवता के अपन ज्वर ताप से मुक्त कऽ दियौ। सुदर्शन जी मुक्त कऽ देलखिन। आब तऽ महाराज ओ खूब भगवान के भक्त के गुणगान करैत गेला ब्रह्मलोक। या वंश में आगू आबि के भेलखिन राजा मानधाता, जिनकर डर रावण के सेहो होइ छलनि। मानधाता के 50टा बेटी के विवाह सौभरी नाम के ऋषि से भेलनि। या वंश में आगू आबि के भेला त्रिशंकु, हिनकर नाम सत्यव्रत छियनि, लेकिन वशिष्ठ जी श्राप दऽ देलखिन, एकटा ब्राह्मण श्राप दऽ देने रहथिन, गाय के हत्या के पाप लागि गेल रहनि, तैं 3टा एहि माथा पर गजनी स्टाइल त्रिशंकु भऽ गेल रहनि। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। माने 3 पार्ट में केस रहनि, एकटा एहिमे बीच से मांग हम बीच से फाड़ै छी या साइड से फाड़ै छी, हुनका बीचो से फाड़ल रहनि, इम्हरो कात से फाड़ल रहनि, इम्हरो से रहनि, 3टा शंकु लटकल रहनि हुनका। हिनके पुत्र भेलखिन, यद्यपि विश्वामित्र जी महाराज गायत्री के बल पर में हिनका स्वर्ग के प्राप्ति करेलखिन, जीवते स्वर्ग जाय के इच्छा रहनि हिनका, हम जीवते जाय और कनि ऑर्केस्ट्रा देखिए केहन होइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ब्रह्मा जी कहलखिन स्वर्गक सुख चाही तऽ पहिले मरू, पुण्य करू, मरू तखन जाओ। तऽ विश्वामित्र जी के शरण में गेलखिन। विश्वामित्र जी जे हिनका पठेला तऽ इंद्र उल्टा मुँहे फेंक देलखिन नीचा। कहलखिन गुरु जी खसै छी हम, बचाओ। तऽ विश्वामित्र जी कहलखिन तिष्ठ तिष्ठ, ओते रुकि गेला। त्रिशंकु अखनो लटकल छथि, हुनका लेल अलग से स्वर्ग बना देलखिन हेँ। तऽ त्रिशंकु मने पुच्छल तारा जे होइ छै, आब ओ देखनाइ दुर्लभ छै, कियाकि दर्शन होइ छै 2 बजे के बाद, 2 बजे 3 बजे पुच्छल तारा उत्तर दिशा में कनि नमहर तारा एकटा होइ छै, तकर दर्शन होइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। साइंस में लोग पढ़ै छै तो तारा के रूप में छथिन अहाँके विद्यमान आकाश में। हिनके पुत्र भेलखिन राजा हरिश्चंद्र जी। संतान नहीं भेला पर वरुण देवता के यज्ञ केला। वरुण देवता कहलखिन अहाँके भाग्य में अछि ने 100 जन्म तक संतान, एकटा भऽ सके यदि वह बेटा के बैल दऽ दिए तऽ बेटा दऽ देब हम। तऽ हिनका मना करबाक चाही, हमरा बेटा नहीं दिया, एहन बेटा नहीं चाहिए हमरा। लेकिन मोह तऽ व्यक्ति के होइ छै। कहलखिन कोनो बात नहीं, दऽ दिअ, हम वह बेटा बलि दऽ देब अहाँके। जाकि बेटा भेलनि तऽ वरुण देवता आबि गेलखिन। कहलखिन सरकार अखन बच्चा तऽ शुद्धे नहि भेलै, दांत जाबे बच्चा के नहि होइ छै ताबे बच्चा अशुद्ध होइ छै। फेर एलखिन, दांत भेलनि तऽ कहलखिन अखन उपनयन नहि भेलै, जाबे उपनयन नहि हेतै ताबे बच्चा शुद्ध नहि हेतै। 11 वर्ष में छत्री के होइ छै। आब मोह टूटि गेलनि जे आब दैये देबनि, आब जे एतै तऽ। जखन रोहित के पता चललनि जे हमरा तऽ घर में मारे लए रखने छै, बस भागि गेलखिन, ओ जंगल में जाके नुका गेलखिन। वरुण देवता एलखिन, बच्चा नहि भेटलनि, श्राप दऽ देलखिन जलोदर रोग भऽ जाय। तखन महाराज अजिगर्त नामक ब्राह्मण के बेटा कीन कनलथि, यज्ञ केलथि। विश्वामित्र जी महाराज के दया लगलनि, वरुण देवता के मंत्र ओकरा सिखेलखिन। सुनह सेप नाम के बच्चा जखन वरुण देवता के पुकार केलकनि तऽ वरुण देवता प्रसन्न भऽ के हरिश्चंद्र जी के जलोदर रोग ठीक केलखिन। है एहि घटना से हुनका जबरदस्त शिक्षा भेटलनि। आब जीवन में किछु हेतै, चंद्र टरे सूरज टरे टरे जगत व्यवहार, पय दृढ़ हरिश्चंद्र की टरे न सत्य विचार। इसका बाद भले हमरा नरक में किया नहीं जा पड़े, सूली पर किया नहीं चढ़ा पड़े, झूठ का आश्रय नहीं लेवा। वह कारण हरिश्चंद्र जी महाराज के अपन शरीर के बेचऽ पड़लनि। विश्वामित्र जी महाराज हुनका परीक्षा लेलखिन। तारामती सेव्या के सेहो देह बेचऽ पड़लनि, रोहित के सेहो बेचऽ पड़लनि, डोमक घर में नौकरी केलथि, जिनकर विस्तार से चर्चा एहिमे बड़ा संक्षिप्त छै, देवी भागवत महापुराण में छै। जखन अवसर भेटत देवी भागवत के तखन अहाँ सबके सुनायब। प्रेम से कहियो राधे राधे। यह वंश में आगू आबि के राजा सगर भेला, 60,000 बेटा हुनके छथिन और एकटा बेटा छथिन असमंजस, माने दूटा बियाह छनि हिनकर। राजसु यज्ञ में जखन घोड़ा चोरा के चलि गेलखिन इंद्र, जाके कपिल भगवान के आश्रम में बान्हि देलखिन। नारद पुराण पढ़ियो, नारद पुराण में देलखिन लात लऽ के मारऽ लगलखिन कपिल भगवान के सब जाके। केवल यह नहीं कहलखिन बाबाजी के पकड़ू, दाढ़ी नोचऽ लगलखिन, लात लऽ के मारऽ, ओ तऽ एकदम भजन में लागल रहे, हुनका तऽ पतो नहि चलनि इंद्र कखन एलथि, कखन घोड़ा बनि के गेलखिन। जखन एहि तरह हुनकर भजन साधना में विघ्न भेलनि तऽ कोप कऽ के सबके जरा कऽ राख कऽ देलखिन। आब तऽ महाराज असमंजस के पुत्र अंशुमान एलखिन कपिल मुनि के आश्रम पर में। कपिल भगवान, कपिल भगवान कहलखिन हमर अपमान केलक ओ सब। कहलखिन सरकार अहाँके मान की और अपमान की, अहाँ तऽ साक्षात संत भगवान छी। संत यदि कुपित हेथिन तऽ दुनिया में तखन ककर के रक्षा करते। संत हृदय नवनीत समान, संतक जे हृदय छनि ओ मक्खनो से करोड़ों गुणा बेसी कोमल होइ छै। मक्खन के उपमा तऽ देलखिन है, मक्खन के पिघले के लेल तो ओकरा सूर्य के किरण चाही, लेकिन महात्मा के हृदय तऽ हरदम पिघलते रहे छै। तऽ हे नाथ कृपा करियो अहाँ। कहलखिन चलू अहाँके वचन से हमरा बड़ा प्रसन्नता भेल, अहाँ घोड़ा लऽ के पहिले जाओ, यज्ञ करो अपन बाबा के, आ जाके कहबनि चिंता नहीं करे ले, अहाँके जे पौत्र हेतै भगीरथ ओ गंगा के हिनका अहाँ सब गोटे के उद्धार करतै। राजा दिलीप के पुत्र भेलखिन भगीरथ जी, ओ पहिले ब्रह्मा जी के आराधना कऽ के गंगा जी के प्राप्त केलथि, तब गंगा जी के वेग के सहन करत महादेव के तपस्या केलथि और महादेव अपना जटाजूट में गंगा के धारण कऽ के गंगा के प्रवाहित केलखिन है और वह गंगा के धारा आबि के समस्त राजा सगर के पुत्र के उद्धार केलखिन है। बोले प्रेम से गंगा महारानी की। तो गंगा महारानी में स्नान करे तो दूर के बात छै, जे गंगा गंगा के नाम लै छै तो स्नान करे काल में गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिम कुरु। स्नान करे काल में राधे क्या बात है, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। स्नान करे काल की मंत्र छी, नहीं तो गंगा गंगा करी तो गंगा गंगा के नाम उच्चारण केला पर गंगा महारानी दौड़ के जल में प्रवेश कऽ जाइ छथिन और अहाँ केहनो जल में स्नान कऽ रहल छी तो गंगे जल के स्नान करे के पुण्य व्यक्ति के प्राप्त होइ छै। तैं रोज गंगा नाम के रटन करबाक चाही स्नान करे काल में। और 7 प्रकार के जे मोक्षदायिनी तीर्थ छथिन हुनको नाम के स्मरण करबाक चाही स्नान करे काल में। पद्म पुराण में देलखिन राम जी जे पुल के निर्माण केलथि राम सेतु, ओकरो 3 बेर नाम स्मरण करबाक चाही नहाय काल में। राम सेतु तीर्थ की जय हो, रामेश्वरम भगवान की जय हो, मोने मोन स्मरण करबाक चाहिए स्नान करे काल में। तो कहलखिन महाराज समस्त तीर्थ में स्नान करे के पुण्य हुनका प्राप्त होइ छै। अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती गेया सप्ते ते मोक्षदायिका। ई सातो तीर्थ के जे नाम लऽ लै छथि स्नान करे काल में, तो अयोध्या में स्नान करे के, मथुरा जी में स्नान करे के, काशीपुरी में स्नान करे के, द्वारकापुरी में स्नान करे के, जगन्नाथपुरी में स्नान करे के, कांचीपुरी में स्नान करे के, ई सबटा महाराज। मायापुरी ककरा कहबे? मायापुरी मने हरिद्वार, हरिद्वार के नाम छै मायापुरी। मायापुरी में नहाय के सेहो पुण्य अहाँके स्नान करे काल में प्राप्त भऽ जायत। प्रेम से कहियो राधे राधे। एहि तरह महाराज गंगा महारानी उद्धार केलखिन। या वंश में आगू आबि के राजा मूलक भेला। राजा मूलक के बेटा भेलखिन दशरथ। ई दशरथ जी राम जी के पिताजी दशरथ जी नहीं छथि। सूर्य वंश में दूटा दशरथ जी भेलखिन। तो मूलक के पुत्र भेलखिन दशरथ जी। दशरथ जी के पुत्र भेलखिन एडविड, एडविड के बेटा विश्वसह, विश्वसह के बेटा खटवांग, खटवांग के बेटा दीर्घबाहु, दीर्घबाहु के बेटा रघु, रघु के बेटा अज, अज के पुत्र भेलखिन चक्रवर्ती सम्राट श्री दशरथ जी महाराज। अवधपुरी रघुकुल मणि राम, अवधपुरी रघुकुल मणि राम, वेद विदित तेहि दशरथ नाम, वेद विदित तेहि दशरथ राम, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी, हृदय भगति मति सारंग पानी, हृदय भगति मति सारंग पानी, हृदय भगति मति सारंग पानी। परम भक्त भेलखिन भगवान श्री रंग जी के। 60,000 वर्षक अवस्था भऽ गेलनि दशरथ जी महाराज के। कते अवस्था भेलनि? कते उर्दा? षष्ठी वर्ष सहस्राणी व्यतीतानी में कौशिक। 60,000 वर्षक आयु भऽ गेलनि। लेकिन एक बार भूपति मन माही, भय गलानि मोरे सुतना। हमरा बच्चा नहीं है, बेटा नहीं है। एहि ग्लानि से बड़ कष्ट भेलनि दशरथ जी महाराज के। दशरथ जी महाराज सोचे छथि किनका जाके कहबनि हमरा संतान नहीं है, दुनिया थोड़े दऽ सकै अहाँके। तो गुरु गृह गयो तुरत महिपाला, चरण लागी करी विनय विसार। हे गुरुदेव, हे गुरुदेव वशिष्ठ जी महाराज, अहाँ तो धर्म धुरंधर छी, त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम्हा गति सर्वत्र तुम्हारी। द्वितीय ब्रह्मा के कहल जाइए सब दिन हम ही गद्दी पर बैसल रहबे, ए वंश के चलबे वाला क्यों तो चाही। पितृ ऋण से मुक्त करा है हमसे कहूं, वंश बच्चा कथी लेल चाही, क्या आवश्यकता छी संतान, तो पितृ ऋण से मुक्त होई द्वारे। गुरु वशिष्ठ जी महाराज हिनकर विनम्रता देख के प्रसन्न भ गेले। धरहु धीर होई है सुतचारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी। जना एते दिन धीरज रखलहुँ तो कनी दिन और धीरज रख लिया। अहाँके एकटा नहि, दूटा नहि, तीनटा नहि, चारिटा पुत्र हेतै, चारि गो पुत्र हेतै अहाँ घर में, और सामान्य पुत्र नहीं हेतै। त्रिभुवन विदित भगत भय हारी। त्रिभुवन में हुनकर ख्याति, महिमा, नाम, यश, प्रतिष्ठा अहाँके वंश के विख्यात भऽ जायत। एहन संतान अहाँके घर में आबि रहल छथि। लेकिन अहाँके जे समस्या है, ओहि समस्या के इलाज श्रृंगी ऋषि लग में छै। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बोलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा, भगति सहित मुनि आहुति दिने, प्रगटे अग्नि चरु कर लिन्हे। खीर पात्र लऽ के अग्निनारायण भगवान प्रकट भेलखिन जे देवता तैयार केने छथिन महाराज। ओ सामान्य खीर नहि छियै, ई सामान्य अपना एहिठुमका नहि, 1 किलो चाउर आ ओहिमे 1 गिलास दूध से वाला खीर नहि, 1 लीटर दूध ओहिमे 4 किलो चाउर दऽ देलहुँ। आ तखन ऊपर से पूछे लगलहुँ ब्राह्मण देवता कनि दूध लेबै ऊपर से, ई जे दूध पहिले दऽ देने रहितियै तऽ ऊपर से लेबऽ पड़तै, आ ताहि संगे पाछू में कोहा लऽ कऽ चीनी सेहो। हाय राम, तऽ पहिले किया नहि दऽ देलियै? ई केहन खीर छै? तऽ कहलखिन जेना उपनयन काल में माथा पर लऽ कऽ, उपनयन काल में नहि बरुआ के लेल दादी माँ घूमै छथिन, 1 नंबर खाटी, जाहिमे महाराज जेना 1 लीटर दूध में एतेक रास चाउर देने छथिन, ओ जेहन बनतै तेहन तस्मे देवता से लऽ के एलखिन हेँ। और तीनू मैया जखन खेलखिन हेँ तऽ एह विधि गर्भ सहित सब नारी, सब गर्भवती भऽ गेलखिन हेँ। आ जा दिन तेहारी गर्भ ही आए, सकल लोक सुख संपत्ति छाए। जखने कौशल्या मैया ओ ग्रहण केलखिन हेँ तऽ भगवान गर्भ में आबि गेलखिन हेँ। भगवान किया गर्भ में एलखिन हेँ? अरे महाराज, भगवान भगत के लेल तऽ की नहि करै लए तैयार रहै छथिन, भगत के अंग संग करै लए भगवान आबि गेलखिन हेँ। कियाकि जे आनंद भक्त लग में छै, जो सुख पायो राम भजन में, सो सुख नाही अमीरी में। भगवान आबि गेलखिन हेँ, अयोध्या दुल्हिन जकाँ जगमग कऽ रहल छै। सुंदर समय आबि गेलै, चैत मास मधुमास, नवमी तिथि शुक्ल पक्ष, ठीक मध्य दिवस 12 बजे अखिल जगत के स्वामी भगवान कौशल्या मैया के गर्भगृह में नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता, भगवान के आगमन भऽ गेलनि। भय प्रगट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी। भय प्रगट कृपाला, गाइए प्रेम से, दयाला कौशल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचार। लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण बनमाला, नयन विशाला, शोभा सिंधु करारी। कहतु कर जोरी स्तुति तोरी, के विधि करो अनंता। माया गुण ज्ञाना तीत अमाना, वेद पुराण भनंता। करुणा सुख सागर सब गुण आगर, यही गावही श्रुति संता। शोभम हित लागे जन अनुरागी, भयो प्रगट श्री कंता। ब्रह्मांड निकाया निर्मित माया, रोम रोम प्रतिवेद करे। मम सुरवासी यह उपहासी, सुर धीर मति धीर रहे। उपजा जब ज्ञाना प्रभु मुस्काना, चरित बहुत विधि कीन चढ़े। कही कथा सुहाई मात बुझाई, यही प्रकार सुख प्रेम लहे। माता पुनि बोली सोमति डोली, करहु तात यह रूपा। शिशु लीला अति प्रिय सीला, यह सुख परम अनूपा। सुनि बचन सुराना रोदन खाना, सुनि वचन सुजाना रोदन खाना, होए बालक सुर भूपा। यह चरित जे गावहि हरि पद पावहि, तेरा पढ़हि भव तूपा। यह चरित कौसल्या हितकारी, भय सगत कृपाला दीन दयाला, कौसल्या हितकारी, ओ कौसल्या हितकारी, ओ कौसल्या हितकारी। बोलिए प्रेम से राम लला सरकार की, अयोध्या धाम की, तीनों मैयन की जय हो, चारों भैयन की जय हो, चारों दुल्हन सरकार की जय हो, चक्रवर्ती सम्राट की जय हो, श्री गुरुदेव भगवान की जय हो। तस्यानुचरितम राजन ऋषिभिः तत्त्वदर्शिभिः श्रुतं हि वर्णितं भूरि त्वया सीतापतेर्मुहुः। हे परीक्षित जी महाराज, अहाँ अनेक ऋषि मुनि महात्मा के मुखारबिंद से राम जी कथा सुनि चुकल छी। राम जी कथा पहले सुनने छथि परीक्षित जी कईक बेर। भूरी त्वया सीतापतेर मोह, अनेक बेर। हमें तो संक्षिप्त में अहाँके सुना रहल छी। ओ किया प्रकट भेलै? तो कहै छथिन तस्यापि भगवान एष साक्षात ब्रह्ममयो हरि। साक्षात ब्रह्म छियै तू। और किया एलै? तो अंशांशेन चतुर्धागा पुत्रत्वं प्रार्थिते सुरे। जखन रावण के आतंक से ई धरती चलत दसानन डोलत अवनी, धरती पर जखन पैर दै छलखिन त धरती कंपायमान भ जाइ छलखिन। एहन रावण जेहि जेहि देश धेन द्विज पावहि नगर गांव पुर आग लगावे। एहि तरह महाराज जहि विधि होय धर्म निर्मूला सो सब करही वेद प्रतिकूला। जप जोग विरागा तप मख भागा श्रवण सुने दस सीसा। रावण के नाम सुन के जप भाग जाए, तपस्या भाग गला, जोग भाग गला, समाधि भाग गले, वैराग्य भाग गले। रावण के एतेक आतंक रहे जे फेर से चाहे छलै जे लोक के तपस्या होए, जप फेर से लोक करे, भजन फेर से करे, तो कथा सुनबा पड़ते। तो तेहि देश निकासहि बहुविध त्रासहि जो कह वेद पुराणा। जे व्यास जी सब रहत, ऋषि मुनि महात्मा सब रहत, वेद के प्रवचन करे वाला, पुराण के प्रवचन करे वाला, ओकर एकेटा हुनकर एकेटा इलाज रहन, पीठ पर तेल द के लाठी से दंदना दे, चमड़ा उधेड़ दे। बहुविधि त्रास ही बार बार मारैत रहे छलखिन, भरि दिन भरि राति मारिते रहे छलखिन, फेर दोबारा प्रवचन नहीं कराई। रावण केहन आतंक रहे तैं समस्त देवता सब जखन दशरथ जी महाराज यज्ञ करैत रहे तो यज्ञ में एलखिन सब, सब कइन रहल छथिन। कइन कइन के ब्रह्मा जी के उदेश देलखिन, हाँ किछु पढ़े हैं अहीं के पुत्र के वंश में जन्म लेने छै तो बुझायल नहीं है। तो भगवान सबक पिता छथिन आ भगवान के डायरेक्ट पुत्र छथिन ब्रह्मा जी। तो भगवान सोचला जे हमर बेटा के बड फजैत भऽ गेल, तो भगवान प्रकट भऽ गेलखिन। अहाँ सब एना चिंता नहीं करू, हम आबि रहल छी। ले हो दिनकर वंश उदारा, हम आबि रहल छी। अहाँ सब जानी डर पहु मुनि शुद्ध सुरेशा, तुम ही लागी धरि हो नरवेशा। अनशन सहित मनुज अवतारा, लय हो दिनकर वंश उदारा, हम आबि रहल छी। तो भगवान वचन देने रहथिन, तैं भगवान चारि रूप धारण कऽ के लैथ। जखन भगवान एलखिन तो भगवान के नामकरण सब भेलनि राम लक्ष्मण भरत शत्रुघ्ना इति संज्ञया। ज्येष्ठ पुत्र ज्येष्ठम रामम महात्मानम भरतम कैकेयी सुतम शत्रुघ्नम अपरम लक्ष्मणम इति संज्ञया। ज्येष्ठ पुत्र का नाम राम, ओहिसँ छोट भरत जी, ओहिसँ छोट लक्ष्मण जी, ओहिसँ छोट शत्रुघ्न जी। हिनकर विस्तार से चर्चा सुनबा के तो राम कथा सुनऽ पड़त। राम कथा हमारा विस्तार से छै। एतऽ दूटा श्लोक में बड़ा सुंदर महाराज व्याख्या केलखिन। गुरुवर्थे त्यक्त राज्यो विचरदन वणम पद्म पद्भ्याम प्रियाया। भगवान राम के रूप में किया एलखिन? तो कहलखिन राम आदर्श पुत्र छथि, राम आदर्श मित्र छथि, राम आदर्श राजा भेला, राम आदर्श पति छथि। दुनिया में सब चाहे छै हमर स्वामी राम सनक हुए। एहि दुनिया में सब माँ चाहे छथिन हमर बेटा राम सनक हुए। एहि दुनिया में सब मित्र चाहे छथिन हमर मित्र राम सनक हुए। ओतबी ने दुश्मनो चाहे छै हमर दुश्मन राम सनक हुए, कियाकि रावण कहै छथिन जे राम सनक दुश्मन आइ तक नहीं देखलिए कतौ, जे राम सनक दुश्मन आइ तक जगत में नहीं। कियाकि राम जी, राम जी के पत्नी के हरण कऽ लेलखिन, और जखन मेघनाथ के मृत्यु भेलनि तो हुनकर सर रहनि ओते, और मेघनाथ के पत्नी कहै छथिन हम सती बनब, ई शेषनाग के बेटी छथिन। कहलखिन अपना ससुर के आबि के हमर स्वामी के कम से कम शरीर अना दिअ जे हम सती बनऽ चाहै छी। कहलखिन हम तऽ नहि जा सकै छी, अहाँ जाउ राम जी लग। तऽ कहलखिन अहाँके शत्रु छी, अहाँ जिनकर पत्नी के उठा के अहाँ आनि लेने छियनि से अहाँके पुतोहु के इज्जत करतनि। कहलखिन हमरा विश्वास है राम जी भारत के छिया, भारत के व्यक्ति दोसर के बेटी बहु पर में कुदृष्टि से नहीं देखे छी, हमरा विश्वास है राम जी अहाँ के आदर करते, जहिना हमर अहाँ पुतोहु छी तहिना ओ आदर करते, और अहाँ के अपन पति के अहाँ के सर धर देते तऽ अहाँ जाउ। और जखन एलखिन है तो भगवान आदर पूर्वक प्रशंसा केलखिन, हे मेघनाथ पत्नी अहाँ धन्य छी, अहाँ के स्वामी महान वीर रहे, प्रशंसा केलखिन भगवान। तो कहै छथिन रावण जे एहन दुश्मनो दुनिया में नहीं देखलिए। तो शत्रुओ चाहे छथिन हमर शत्रु राम सनक हुए, कियाकि आदर्श शत्रु छथि। ताहि दुआरे गुरुवर्थे त्यक्त राज्यो, अपन पिताक वचन के पालन करे के लेल अयोध्या के राज सिंहासन के त्याग कर देलखिन। लोक रुपया पैसा नहीं त्याग कयल होइ छै, आइ काल्हि के सिस्टम एहन भऽ गेलै महाराज, माता पिता के भले सेवा नहीं कयल हो, लेकिन अगर ओ रिटायरमेंट नहीं भेटाए तो आंदोलन भऽ जाइ छै, दरमाहा नहीं भेटाए तो कलह करऽ लगी। माते पिता के सामने में संतान ओहि ओहि संपत्ति के लेल कलह करऽ लगी छथिन। राम जी केहन भला जे पिता कहलखिन अहाँके जंगल जबाक, माँ कैकेयी कहलखिन अहाँके जंगल जबाक, कहलखिन माँ अहाँके सुख दै के लेल हम संपूर्ण जीवन भरि के लेल जंगल में रहै लेल तैयार छी। जखन घोषणा भेलनि अहाँ गद्दी देल जायत तऽ कनियो सुख नहि भेलनि, जखन हुनका विदा कयल गेलनि तऽ राम जी के आँखिमे नोर नहि रहै। हर्ष विषाद न कछु उर आवा, एहन राम छथि। राम जी सहर्ष स्वीकार कयलथि। पिता दिन मोहे कानन राजू, जहां सब भांति मोर। हे माँ, हमरा तऽ जंगल के राज देल गेल, ई नहि कहलखिन हमरा वनवास दऽ देल गेल। कौशल्या माँ से कहै छथिन पिता दीन मोहि कानन राजू। लक्ष्मण जी कहै छथिन माँ हम भैया के संगे जंगल जा रहल छी, हमरा आदेश दिअ। सुमित्रा कहलखिन लक्ष्मण जी अहीं के भाग से भैया जंगल जा रहल, तुमरे भाग राम बन जा। ताहि दुआरे आइ से अहाँ राम जी के भय नहीं बुझबै, राम जी के पिता बुझबै ना। आइ से अहाँ जानकी जी के माँ बुझबै। रामम दशरथम विद्धि, वाल्मीकि रामायण, माम विद्धिम जनकात्मजाम, अयोध्याम अटवीम विद्धि, यत्र गत्वा सुखा। हे लक्ष्मण, राम अहीं के लेल जंगल जा रहल छथि, ऐसा अहाँ राम जी के पिता बुझबै और जानकी जी के माँ बुझ के सेवा करबनि और जंगल के अयोध्या बुझ के अहाँ सुख प्राप्त करब। आइ हमर छाती के दूध के कर्जा अहाँ उतारि देलहुँ। आइ हमर कोख में जे अहाँ जन्म लेने रही ओहि मातृ ऋण से अहाँके मुक्त कऽ रहल छी। कियाकि पुत्रवती जुवती जग सोई, रघुपति भगति जासु सुत होई। वास्तविक में वह माँ कहे के अधिकारी छथि जिनकर संतान भगवान के भक्ति करै छथिन। हे लक्ष्मण, अहाँ हमर दूध के कर्जा के याद राख, हमर दूध पर आँच नहीं आवे, हमरा केओ ई नहीं कहे, हमरा राम आबि के ई नहीं कहे जे अहाँके बेटा हमर सेवा नहीं केलक ठीक से। और यदि राम जी के सेवा करे के लेल अहाँके प्राण तक समर्पण करे तो समर्पण कऽ देबै। राम पर यदि केओ पान चलावे तो छाती के आगू कऽ देबै। अहाँ जानकी जी पर संकट आवे तो संकट के अपना देह पर लऽ लेब लक्ष्मण। लेकिन ई नहि हमरा सुनऽ पड़ै जे सुमित्रा नंदन लक्ष्मण अपन वचन से विमुख भऽ गेला। जाउ, अहाँके जीवन में कहियो कष्ट नहि। और जखन उर्मिला लगमे गेलखिन है तऽ उर्मिला कहलखिन, स्वामी, हमर जीवन धन्य भऽ गेल जे अहाँ सनक पति हमरा भेटलै। अहाँके नाम से दीप जरा के हम बैसल रहब। ओ जे दीप, अखंड दीप लेसलखिन से उठलखिन नहि ओतऽ से। भरत जी महाराज सनक भाय जे अपन भैया के सुख दै के लेल, जे हमर भैया भूमि पर शयन करै छथि तऽ हम भूमि पर सुतै के अधिकार नहि छै, कियाकि सब ते सेवक धर्म कठोरा। 7 हाथ माटि खुनि के माटि के भीतर में सुतै छै, खोह बना के कुश के चटाई दऽ के। गाय के जौ खुआ दै छथिन, ओ गोबर करै छै ताहिमे से बीछ लै छथि, ओकरा गौमूत्र में दलिया पकाबै छथि, भोग लगा के खा लै छथि। राम जी तऽ पिता के वचन में आबद्ध भऽ के बढ़ा के गेला जंगल। भरत जी के कोन वचन रहनि? हुनकर तऽ माँ मंगने रहथिन हुनका लेल। विवाह काल में कैकेयी के वचन देने रहथिन दशरथ जी महाराज जे अहाँके बेटा के सबसे पहिले राजगद्दी हम देबै, तो वचन तऽ देने रहथिन। जटायु जी जखन रक्षा केने रहथिन दशरथ जी महाराज के तऽ कहने रहथिन कि हमर जे ज्येष्ठ बेटा है से अहाँके श्राद्ध कर्म करत, अहाँके हम वचन दै छी, अहाँके दाह संस्कार करत, अहाँके पुत्र के बात ई सबटा काज करत, तो वचन तऽ देने ही रहथिन दशरथ जी महाराज। एहन आदर्श भय भेलथि भरत जी महाराज। और सबसे धर्म कठोर छनि शत्रुघ्न जी के। लक्ष्मण जी वनवासी बन के पाछू पाछू चलै छथि, भरत जी महाराज नंदी ग्राम में रहै छथि, लेकिन भरत जी शत्रुघ्न जी कहै छथिन अहाँके राज पोशाक पहिरऽ पड़त, अहाँके मुकुट धारण करऽ पड़त और अहाँके टोटल अयोध्या के रक्षा करऽ पड़त, अहाँके भार दै छी शत्रुघ्न। शत्रुघ्न जी कखनो आँखि से नोर नहि बहबै छथि जे कहीं हमर आँखिक नोर देख के हमर माँ सबके आँखि से नोर नहि बहि जाय। सबके हर्षित कऽ के राखै छथि। गाय के जाइ छथिन घास दै के लेल, गाय कहै छथिन दूध नहि, गाय कहै छथिन हम नहि खायब, हम कहै छथिन अरे खूब मोन से घास खाओ, जाहि दिन राम जी एता और कहता जे हमर गाय एहन कमजोर भऽ गेल तऽ हम की मुँह देखेबनि? अहाँके बताए राम जी जखन गद्दी पर बैसथिन तऽ कतेक क्विंटल दूध के काज हेतै, तैं खूब खाओ मोटो। एहि तरह गाय के खुआबै छथि, एहि तरह सबके पोसि के राखै छथि। और एक दिन कौशल्या मैया गेलखिन छत पर में तऽ देखलखिन श्रुत कीर्ति के ठार। कहलखिन बेटी अहाँ तक किया ठार छी? कहलखिन हमरा तऽ 10 साल से एते ठार छी। किया शत्रुघ्न नहि अबै छथि? कहलखिन 10 वर्ष से आइ तक ओ घर नहि हेलथि। जखन सब सुति रहै छै तऽ भरत भैया जतऽ सुतै छथि तकर बगल में ओहार लगा के सुति रहै छथि और हुनका उठै से पहिले आबि जाइ छथि अयोध्या। हुनका आइ तक केओ बुझबो नहि केलकै। एहन आदर्श स्थापित केलखिन समाज के लेल रघुवंश, एहन आदर्श स्थापित। यदि राम कथा और जरूरी छै समाज के, जै हमरा सबके नहि पढ़ायल गेल बचपन से, तैं हमर सबके बुद्धि एहन है। यदि बचपन से हमर सबके सिलेबस में रामायण रहता है, बचपन से घरे घरे रामचरितमानस के पुस्तक के पाठ होइत रहते, तो शायद एहि समाज के ई जे स्थिति छै एखन से नहीं रहते। एहन आदर्श राजा छलथि राम। नहीं दरिद्र को दुखी न दीना। जखन प्रजा के कष्ट भेलनि तो प्रजा के हित के लेल जानकी जी के त्याग करे में हुनका संकोच नहीं भेलनि, कियाकि एकटा राजा के जीवन प्रजा के लेल होइ छै। आइ के राजा के ई पता नहीं छै जे हमर जीवन प्रजा के लेल अछि कि नहीं है। स्कंद पुराण पढ़ियो, राजा बनने बड़ा सरल छै, लेकिन राजा बन के राजा के दायित्व के निर्वाह करने बड़ा कठिन छै। ताहि दुआरे यदि राजा अपन धर्म पर नहीं रहे तो प्रजा के कैल पाप के छठम अंश पाप भोग करऽ पड़ै छै राजा के। गद्दी सामान्य नहीं छियै, गद्दी पर बैस के धर्म पूर्वक अगर अहाँके निर्वहन नहीं कैल भेल तो नरक जैसे क्यों नहीं बचा सके। एहन आदर्श राजा भेला जे जानकी जी जखन जंगल में रहथिन तो राम जी कहियो पलंग पर नहीं सुतलथि। 2000 वर्ष राम जी केना रहला? जानकी जी ओते दिन नहीं रहथिन तो राम जी माटि पर सुतै छलथि, कुश के चटाई पर बलकल वस्त्र धारण करै छलथि, लेकिन राजसभा में जखन अबै छलखिन तो राजा वाला पोशाक तो धारण करऽ पड़तनि। एहि तरह जीवन व्यतीत केलथि राम। तो गुरुवर्थे त्यक्तराजो विचरदनुवनम पद्म पद्भ्याम प्रयाया। एकटा संतान के कर्तव्य की होइ छै, एकटा राजा के कर्तव्य की होइ छै, एकटा पति के कर्तव्य की होइ छै, राम जी से बेसी और के बुझै छथिन। तैं राम जी ओहि आदर्श चरित्र के निभावे के लेल धरातल पर एलथि। तऽ बधैया तऽ हम बड सुनै छी, लेकिन राम जी के आदर्श चरित्र के अपना जीवन में उतारी तऽ हमर सबके जीवन धन्य भऽ जायत। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाहि बरु वचन न जाय। आगू चंद्रवंश के कथा कहलखिन है, जे वंश में चंद्रमा के बेटा बुध, बुध के बेटा पुरुरवा, पुरुरवा के वंश में राजा नहुक, नहुक के वंश में ययाति, ययाति के 5 गो बेटा छथिन यदु, तुर्वसु, अणु, द्रुह्य, पुरु। पुरु वंश में एलखिन राजा दुष्यंत, दुष्यंत जी के पुत्र भेलखिन भरत जी, भरत जी महाराज महान प्रतापी शकुंतला पुत्र भेला। और भरत जी के वंश में धृतराष्ट्र, पांडव, कौरव और पांडव से भेला, जिनकर सबके चरित्र सुनते रहे छी, महाभारत में विस्तार से छै वर्णन। एहिमे यदु जी महाराज के वंश में भगवान श्री कृष्ण के अवतार होइ छै, तैं हुनका अर्जुन प्रेम से हे यादव कहै छथिन। यादव मने यदोह अपत्यम इति यादव। यदुकुल में जन्म ले के कारण हिनकर नाम यादव। जेना रघुकुल में जन्म ले के कारण भगवान के नाम की छै ने, राघव। रघोह अपत्यम इति राघव। अण प्रत्यय लागि जाइ छै, अण प्रत्यय से राघव शब्द के पुष्टि होइ छै, अण प्रत्यय से यादव शब्द के पुष्टि होइ छै, अण प्रत्यय से माधव शब्द के व्याकरण में जखन प्रत्यय पढ़बै तऽ ओहिमे अण प्रत्यय लगै छै। मधु के वंश में मधु के नाश करे के कारण हुनकर नाम माधव पड़ि गेलनि महाराज। तऽ एहि तरह यदुवंश परम श्रेष्ठ छै, जाहिमे सूरसेन महाराज के पुत्र छथिन बसदेव जी महाराज और उग्रसेन जी महाराज के पुत्र छथिन महाराज कंस। कंस महापापी छथि, सर्वविदित है, अपन पिता धर्मात्मा के जेल में बंद कऽ के अपने जबरदस्ती गद्दी पर बैस गेला, शासन करऽ लगला। हिनकर शासन में आतंक एतेक फैल गेलै पूरा विश्व में जे समस्त देवता, समस्त ऋषि मुनि धरती माता के संग लऽ के भगवान ब्रह्मा जी के संग लऽ के भगवान के शरण में गेलखिन, तखन भगवान जन्म लेलखिन। बसदेव जी महाराज के धर्म पत्नी देवकी मैया के कोख से, एम्हर नंद बाबा के पत्नी यशोदा मैया के वरदान देने छथिन, इनका कोख से भगवान के प्राकट्य भेलनि। भगवान 11 वर्ष, भगवान 11 वर्ष 56 दिन वृंदावन में रहलथि, 14 वर्ष मथुरापुरी में रहलथि और 100 वर्ष द्वारकापुरी में निवास कऽ के भगवान 125 वर्ष के निर्वाह कऽ के पुनः भगवान एहि धराधाम के त्याग केलखिन हैं। यह भगवान के चरित्र छियनि और एहि चरित्र में भगवान तमाम राक्षसी सेना के संहार केलखिन। परीक्षित जी महाराज कहलखिन सरकार एतेक संक्षिप्त नहीं करियौन हमर भगवान के कथा। कहलखिन से किया अहाँके भगवान श्री कृष्ण जी से एते प्रेम किया भऽ गेलै से हमरा कहू। तो कहलखिन सरकार पितामहा में समरे मरंजर देव प्रताद्या तीर्थे स्तिमिंगले दुरत्ययम कौरव सैन्य सागरम कृत्वा तरन वत्स पदम स्मयत्प्लवा। वो महाभारत के सेना ने रहे महाराज, महासमुद्र रहे, महासेना, सामान्य सेना ने रहे की रहे महासेना। और महासेना में महासमुद्र में केहन केहन माछ रहे, छोटकी छोटकी माछ ने तिमिंगल, एकटा तिमी नाम के माछ होइ छै जकर देह जते दूर में अपना सब बैसल छी ने एते लंबाई चौड़ाई होइ छै ओकर देह। तिमी नाम के माछ, बड़का बड़का समुद्र में माछ होइ छै ने, व्हेल मछली सब, और ओहि माछ के जे एक बेर में गिर लिया 10टा माछ के तकर नाम छै तिमिंगल। ओहो माछ समुद्रे में होइ छै। तो भीष्म पितामह छोटकी माछ नहीं रहे, तिमिंगल रहे, तिमिंगल। एक दिन में भीष्म पितामह के प्रतिज्ञा रहन 10,000 सेना के वध करी छलखिन। पांडव दल सन्मुख है धाऊ सरिता रुधिर बहाऊ। एक आदमी के खून है से खून एते बहे छै, 10,000 आदमी यदि मरते तो खून के नदी बहते कि नहीं बहते से हमरा कहू। और एहन भयंकर खून के नदी रहे जेमे लाश सब दहाइत रहै छलै। आ ताहि पर कौआ बैस के मांसो खा रहल है। आरो जेना नाव पर बैस के लोग झिलौर खेलाइए तहिना कौआ सब अपन झिलौर खेलाय ओहिमे बैस के। एहन भयंकर महासेना और ओ महासेना के बीच में 5 पांडव केना घेरायल छथि, जेना पांचों ओर से तिमिंगल माछ पकड़ने और बीच में एकटा महाराज गाय के बच्चा हो। सरकार क्षमा कर दिया, हमरा क्षमा कर दिया। लेकिन भगवान के चरण पकड़ लेलखिन। जेना धार में पानि अबै छै पुआरि बाध में और बीच बाध जबा के तो गाय के नांगरि पकड़ के लोग खंता में हेल जाइ छै। भयंकर धार छै, लेकिन गाय के बरद के महींस के नांगरि पकड़लहुं, पीठ पर हाथ देने छियै, चलि गेल ओहि पार। तहिना कृत्वा तरन वत्स पदम स्मयप्लवाह, जेना गाय के बच्छो बच्चा my के पाछू पाछू चलि जाइ छै, तहिना भगवान के चरण पकड़ के पांचों पांडव भवसागर महासमुद्र महासेना महाभारत सब पार भऽ गेला। ओतबी नहि, द्रोण्यस्त्र विप्लुष्टमिदं मदंगम संतान बीजम कुरु पांडवानाम। ई जे हमरा देख रहल छी अखन, हम तो मरिए गेल रही माँ के कोख में। आचार्य द्रोण के पुत्र अश्वत्थामा ब्रह्मास्त्र चला के हमरा मारि देने रहे। संतान बीजम कुरु पांडवानाम, पांडव के वंश निर्वंश करे के संकल्प केने रहे अश्वत्थामा, लेकिन भगवान के भक्ति करे त हमर माँ हुनकर शरण में गेलखिन। मातुश्च मे यह शरणम गताया। जखन भगवान देखलखिन जे जुगोप कुक्षिम गत आत चक्रो, हमर भक्त के जीवन पर विपत्ति आयल, भगवान सुदर्शन चक्र लग दौड़ गेलखिन और अश्वत्थामा के ब्रह्मास्त्र के खंड खंड कर देलखिन। यदि ओहि अपन कुल देवता से हमरा प्रेम नहीं हुआ तो किनका से प्रेम हुआ? हमर ओ कुल के रक्षक छथि, तैं कनि हुनकर कथा विस्तार से सुना हमरा। जे भगवान के अवतार किया होइ छै, केना होइ छै, से हमरा कहू। कहलखिन यदा यदेह धर्मस्य क्षयो वृद्धिश्च पापमनः। जखन जखन धर्म के हानि और अधर्म के वृद्धि होइ छै हे परीक्षित, तखन तखन भगवान के अवतार होइ छै। जब जब हो ही धर्म के हानि, जब जब हो धर्म के हानि, धर्म के हानि, बारही असुर अधम अभिमानी, बारही असुर अधम अभिमानी, तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा, तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा, जब जब हो धर्म की हानि, जब जब हो, जब जब हो, जब जब हो। इत्थम यदा यदा बाधा दानवोत्था भविष्यति, तदा तदा वत्र्याहं करिष्याम्यरि संक्षयम। जखन जखन धर्म पर बाधा अबै छै, सनातन पर चोट करे के प्रयास करे छै आसुरी सत्ता, तखन तखन भगवान सनातन के ध्वजा के फहरावे के लेल संपूर्ण दिग्दिगंत में भगवान के अवतार होइ छै। समस्त ऋषि मुनि महात्मा सब गेलखिन भगवान के शरण में, क्षीर सागर के तट पर में धरती माता गो माता गुरु बना गेलखिन। तत्र गत्वा जगन्नाथम देवदेवं वृषाकपिं पुरुषं पुरुष सूक्तेन उपतस्थे समाहितः। भगवान के पुरुष सूक्त के पुकार केलखिन। भगवान करुणा वरुणालय छथि, भगवान के हृदय पसीज गेलनि, भगवान प्रकट भऽ के दर्शन देलखिन। भगवान नारायण प्रकट भेलखिन, कहलखिन सुनू एना नहि भगवान के अवतार हेतनि, चलू हमरा संगे। कतऽ चलू यौ? तो गोलोक धाम चलू। भगवान श्री कृष्ण जे सुप्रीम पावर छथि संपूर्ण जगत के, हुनका लग में चलू। अब अहाँ कहबै ई तऽ नारायण छै, तऽ श्री कृष्ण कतऽ से आबि गेला? ओ अलग छथि की? अलग नहि छथि, सब एके तत्व छथि, लेकिन लीला में सब अलग अलग छथि। जेना मनु जी महाराज जखन तपस्या करैत रहथिन, रामचरित मानस पर यौ हरिहर तप विधि हरिहर तप देख अपारा, मनु समीप आए बहुबारा। मनु जी महाराज तपस्या करैत रहथिन तऽ ब्रह्मो एलखिन, विष्णु एलखिन, महादेवो एलखिन। ओ एकेटा प्रश्न करै छथिन, अहूँ से ऊपर केओ छथि? तिनका पठाओ। तो भगवान विष्णु से ऊपर महाविष्णु छथिन, महाविष्णु से ऊपर आदि नारायण छथिन, और सबसे ऊपर जखन सीताराम जी एलखिन तखन मनु जी महाराज हर्षित भेलै। राम जी एलखिन कि नहि? राम जी सबसे ऊपर। तऽ राम कृष्ण में भेद नहीं छै। राम कृष्ण दो एक है, अंतर नाही निमेष, इनके नयन गंभीर हैं, इनके चपल विशेष। ओ लीला पुरुषोत्तम छथि, ई मर्यादा पुरुषोत्तम छथि, लेकिन दुनू पुरुषोत्तम छथि। महाराज तो पुरुष कहला से नहीं काज चले जे हम उत्तम लगा दिलिए। कहलखिन हाँ एहि दुआरे लगा दिलिए। ये संसार में दू प्रकार के पुरुष होइ छै। एकटा पुरुष होइ छै, पुरुष मने जीव कहि रहल छी, पुरुष मने ई नहि बुझबै हमरा सबके छेट देलै। प्रेम से कहियो राधे राधे। दू प्रकार के व्यक्ति होइ छथि संसार में, एकटा माया में बद्ध जीव होइ छथि और एकटा माया से परे होइ छथि। माया में बद्ध के तो हम सब छी, माया में बंधन में छी, गृह कारज नाना जंजाला ते अति दुर्गम शैल विशाला। जखने कनी अगरती घड़ी के टाइम ऊपर बढ़ जात कभी चलू सरकार आप कनी गाम पर जाए, क्या कि आप बैसले यदि रहबे तते से काज चलते हैं गाम पर जबा के। माया में बद्ध छी और एते यदि कोनो महात्मा आबि के बैस जात, आगू नाथ न पाछू पगा, माया से परे छै तो उनका टेंशन नहीं छै, न खाने की न पीने की न रोने की न हंसने की न जीने की न मरने की। एहन महात्मा कोनो टेंशन नहीं छै। तऽ कहलखिन माया से परे छथि आ जे सभक स्वामी छथि से तऽ ई तऽ भेला पुरुष, आ जे सभक स्वामी छै ओ वाला पुरुषोत्तम परम पुरुष हुनका कहल गेलै ने, ओ परम पुरुष छिया। ताहि दुआरे पुरुषोत्तम कहल गेलनि हिनका, मर्यादा पुरुषोत्तम और लीला पुरुषोत्तम। रामावतार में जे सब काज बाकी रहि गेलनि कृष्णावतार में आबि कऽ फाइनल केलथि। प्रेम से कहियो राधे राधे। तैं दुनू में अंतर नहीं छै। ठीक तहिना नारायण सबके लऽ के गेलखिन गोलोक धाम। गोलोक धाम में राधा कृष्ण भगवान गद्दी पर बैसल छथि। कहलखिन हमरा बूझल है यशोदा मैया के हम वचन देने रहियनि, हम यशोदा मैया के पुत्र बनि के आयब और अहाँ चलू बसदेव जी महाराज के देवकी मैया के कोख से जन्म लिअ। ई मूल मेले है, सब अलग अलग सबके आशीर्वाद देने छथिन महाराज। एहि तरह भगवान कहलखिन, जखन वचन देलखिन तऽ राधा रानी मूर्छित भऽ गेलखिन, कियाकि राधा रानी एक क्षण भगवान के बिना नहीं रहि सकै छथि। तऽ भगवान कहलखिन कोनो बात नहीं बड़ा अहूँके लऽ के चलब। तैं राधा रानी के पहले पठा देलखिन आगू, वृषभानु बाबा के पुत्री बन के राधा रानी पहले आबि गेलखिन। संभवंतु सुरस्त्रिय आ संगे देवांगना सब सेहो एलखिन, असगरे राधा रानी नहीं एलखिन, समस्त गोपी सबके लऽ के एलखिन। कियाकि गोपी केना, गोपी के प्रकट प्राकट्य केना होइ छनि जन्म, देवी भागवत पढ़ियौ, राधा रानी के रोइया से गोपी सब जन्म लेलखिन। राधा रानी के जते रोइया छनि शरीर में, रोम छिद्र सबके, तो मान लिअ सामान्य व्यक्ति के शरीर में 3.5 करोड़ रोइया होइ छै। कते रोइया होइ छै? विश्वास नहीं तो गिनती कऽ लेबै। माथा में 7 लाख केस होइ छै। कते केस? 7 लाख केस। शास्त्र लिख देलखिन है, आब एकरा गिनती तिनती करे के नहि काज छै, तऽ माथा पिछी नहि करब। हाँ, बानर के देखबै भरि दिन गिनते रहै छै। हाँ, तऽ ई सब काज छियै, बानर के केस बिछैत रहल, ढील खाइत रहल, ई सब काज नहि करी। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। एतेक रास गोपी जन्म लेलखिन है आ भगवान श्री कृष्ण के रोम छिद्र से समस्त गोप प्रकट भेलखिन है। तो मने ओ वह साक्षात छथिन, उनका में कोनो अंतर नहीं छै। तैं भगवान गोपी सबसे एते प्रेम करै छथिन और ग्वाल बाल के हृदय से भगवान लगबै छथिन। भगवान के आगमन के समय भऽ रहल छनि। आ भगवान एथिन तऽ कोनो ने कोनो तऽ उपक्रम करथिन। तऽ बसदेव जी महाराज के बियाह भऽ रहल छनि उग्रसेन जी महाराज के भतीजी देवकी से, देवक के बेटी देवकी छथिन। और ओहि अवसर पर महाराज देवता सब घोषणा कऽ देलखिन कि यह बोहिन के 8म संतान अहाँके काल हैत। कंस मारे के प्रयास केलखिन तो बसदेव जी महाराज हाथ जोड़ि लेलखिन, अहाँके वचन दै छी सबटा संतान अहाँके हम दऽ देब। तो जेल में बंद कऽ देलखिन। कालांतर जतेक संतान नारद जी के उपदेश पर में सब संतान के मारि देलखिन। 7म के रूप में जखन शेषनाग एलथि तो भगवान योग माया का आवाहन कऽ के हुनका ओहिमे से निकालि के ट्रांसफर टू पीएल अकाउंट रोहिणी मैया के गर्भ में सेट कऽ देलखिन, ट्रांसप्लांट कऽ के। चलू आ रोहिणी के गर्भ में के भगवान के डर छै कहीं शेषनाग कंस महाराज के जेले में नहीं मारि देथू। जेना रामावतार में टेंशन भेलनि भगवान के कहीं लक्ष्मण जी धनुष नहीं तोड़ देथिन, तो सैन ही रघुपति लखन निवारे अति समीप रघुपति बैठा रे, लॉग में बैसेलखिन। लक्ष्मण जी जोश में एलखिन तो राम जी के शंका भेलनि कहीं तोड़ नहीं देती। अयो बेर होइ छनि कहीं कंस एथिन भेंट करे लौते ने कहीं कंठ तंठ बंद कर देथिन। तो रोहिणी मैया के, रोहिणी जी वसुदेव जी के पत्नी छथिन, नंद बाबा के एहिठमा नुका के रहै छथि कंस महाराज के डर से। आब जखन भगवान के आवे के समय एलै तो भगवान पुनः योग माया के बजेलखिन। योग माया के छथिन? दुर्गा जी। भगवान के बुद्धि से प्रकट छथिन दुर्गा महाराज। भगवती काली के विषय में अहाँ पढ़ियो, भगवती काली कारी नहीं छलखिन है, लेकिन देवी भागवत में लिखल बात कह रहल छी, अहाँ पढ़ि सकै छी, कखनो नहीं गलत भऽ जाय तऽ केस कऽ सकै छी, एहिमे कोनो संदेह नहीं। काली भगवती एतेक ध्यान केलखिन भगवान श्री कृष्ण के जे हुनको रंग तेहने भऽ गेलै, कियाकि भगवान श्याम छथिन तो ओहने रंग हुनको भऽ गेलनि, ताहि दुआरे हुनको नाम श्यामा पड़ि गेलै। जय श्यामा माय, प्रेम से कहियो जय श्यामा माय। ओ श्याम छथिन, हुनकर ध्यान करैत करैत श्यामा भऽ गेलखिन, कृष्ण के ध्यान करैत करैत कृष्णा, कृष्णा मने काली। तो काली भगवान के नाम जप करैत रहै छथिन, खूब नाम जप करै छथिन काली मैया। तो बजेलखिन योग माया दुर्गा जी के जे एकटा और काज कऽ दिअ। की काज कऽ दिअ? एक बेर तऽ गेले रही अहाँ काज करै लए, कहलखिन एहि बेर अहाँ हमर बोहिन बनि कऽ चलू। नंद बाबा के पत्नी जे छथिन यशोदा मैया, तिनका कोख से जन्म लिया। तो दुर्गा सप्तशती के 11 अध्याय में नंद गोप गृहे जाता यशोदा गर्भ संभवा ततस्तो नाशिष्यामि विंध्याचल निवासिनी। भगवती कहै छथिन हम नंद बाबा के पत्नी यशोदा मैया कोख से जन्म लेब और विंध्य पर्वत पर जाकर शुम्भ निशुम्भ महिषासुर के वध करब। ई पहले सूचना दऽ देलखिन भगवती, ई काज करू अहाँ। भगवती कहलखिन अहाँ हमरा से बड काज करबै छी। तो कहलखिन अगर ई काज कऽ देब अहाँ तऽ अर्चित अर्चिष्यन्ति मनुष्यास्त्वाम, अहाँके मनुष्य सब पूजा करत। साल में 4 गो दुर्गा पूजा करत। कएटा दुर्गा पूजा? माघ, चैत, अखाड़ और आश्विन मास में शुक्ल पक्ष के प्रतिपदा से नवमी तिथि तक ये 5 गो दुर्गा पूजा अछि। घरे घरे पिंड रूप में अहाँके पूजा है। दुर्गेति, भद्रकाली ति, विजया, वैष्णवी ति, अनेक नाम से अहाँके लोक पूजा करते, मनवांछित फल देबै अहाँ सब गोटे के। इहो आबि गेलखिन महाराज। इमहर नंद बाबा के जखन 80 साल तक धिया पुता नहीं भेलनि तऽ नंद बाबा 100 पुत्रेष्टि यज्ञ करेला। ऋषि मुनि महात्मा से अगस्त जी, नारद जी, पराशर जी, धौम्य जी, शांडिल्य जी, गर्ग जी, एहन एहन महात्मा सब एक दिन टहलैत बोलैत आबि गेलखिन नंद बाबा के एहिठाम। अलख निरंजन। नंद बाबा गदगद भऽ कऽ सब महात्मा के स्वागत केलथि। आ ततेक रसमलय, रस भरी, रस कादम्बरी, ततेक रंग बिरंग के महाराज मिठाई सब खुएलखिन। 1 नंबर के खाटी घी में मालपुआ, 1 नंबर के पछुआ पू, 1 नंबर के तस्मय, 1 नंबर के दूध, एकदम खाटी दूध, इलायची देल, ओहिमे मिश्री देल, एकदम महाराज दऽ रहल छथिन। वृंदावन के लस्सी नामी छै, वृंदावन के दही नामी छै। महात्मा सब गदगद भऽ कहलखिन बाबा चिंता नहीं करू, अहाँके जोड़ा बच्चा हुए। नंदवा कहलखिन दाढ़ी के एखन तक तऽ एकोटा देखबे नहि केलियै, सब तऽ जोड़े पर मे चलि गेलखिन। अरे बाबा चिंता नहीं करू, मुंह से निकलि गेलै तऽ हेबे टा करतै। यशोदा मैया गर्भवती भऽ गेलखिन। समय एला पर मे खीर जे खेलखिन तऽ गर्भवती भेलखिन। आब तऽ महाराज यो गर्भवती छथिन। तऽ नंद बाबा के 2टा बहिन छथिन। कएटा बहिन? नंदा सुनंदा, दुनू बहिन कहि लेलखिन। तऽ बहिन के जे गेलखिन आनै लए तऽ कहलखिन भैया हम नहि जायब, हमरा भौजी आइ तक एकोटा गहना तहना नहि देलक। तऽ नंदबा कहलखिन जखन किछु हेतै तखन ने देत, नहि जाबे नहि देत ताबे हम नहि जायब। नंद बाबा फेर से एलथि और यशोदा मैया के कहलखिन। यशोदा मैया सुंदर चंद्रहार दुनू बहिन के लेल, ननद के लेल बना के देलखिन। बाबा के तते प्रेम भेलनि जे अपने से बहिन के पहिरा देलखिन। बहिन के पहिरा के अनलथि, दुनू सेवा कर रहल छथिन नंदा जी सुनंदा जी। इमहर रोहिणी मैया के सेहो गर्भ छनि। नंद बाबा कनि सको भेलनि तऽ नंद बाबा गेला शांडिल मुनि लग। कहलखिन अहाँ चिंता नहि करू, घर में ब्रह्म पर ब्रह्म सब आबि रहल छै, टेंशन नहि करबाक छै। इम्हर सबके भेलै जे देवकी मैया के सातम पुत्र मारल गेलनि, आठम के रूप में सा देवकी सर्व जगन निवास है। भगवान साक्षात आबि गेलखिन गर्भगृह में आदि नारायण। इम्हर परात पर ब्रह्म श्री कृष्ण छथिन, दोनों गोटे आबि गेल छथिन। समस्त देवता के पता चललनि तो सुर समूह विनती करी पहुँचे निज निज धाम। सब आबि के भगवान के स्वागत केलखिन है। बार बार सत्यव्रतम सत्यव्रतम कह के पुकार केलखिन। आओ सब गोटे भगवान के स्वागत करी। भगवान के जन्म के बेला आबि गेल छनि। स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्ण। एक बार सब गोटे अपना अपना मुंह से कहियो तो स्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम। आओ सब गोटे स्वागत करिए। स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण स्वागतम कृष्ण सुस्वागतम राधे स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण। हरि बोल। स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण सत्यव्रतम सत्यपरम त्रिसत्यम सत्यस्य योनिं निहितं च सत्ये सत्यस्य योनिं निहितं च सत्ये सत्यस्य योनिं निहितं च सत्ये सत्यस्य सत्यमृत सत्यनेत्रं सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्ना सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्ना सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्ना। जब प्रेम के पंथ पे पैर दिया प्रेम के पंथ पे पैर दिया जब प्रेम के पंथ पे पैर दिया जब प्रेम के पंथ पे पैर दिया तब क्या उसके दुख से डरना तब क्या उसके दुख से डरना तब क्या उसके दुख से डरना तब क्या उसके दुख से डरना। जल भोजन की मत चाह करो जल भोजन की मत चाह करो तलवार तले सिर को धरना तलवार तले सिर को धरना। बस याद में रोते हुए उनकी याद में रोते हुए उनकी निज प्राण विसर्जन भी करना निज प्राण विसर्जन भी करना निज प्राण विसर्जन भी करना निज प्राण विसर्जन भी करना। बस याद में रोते हुए उनकी बस याद में रोते हुए उनकी निज प्राण विसर्जन भी करना प्राण विसर्जन भी करना। वह आशा निराशा लिए अपनी वह आशा निराशा लिए अपने कभी जीना है कभी है मरना कभी जीना है कभी है मरना कभी जीना है कभी है मरना कभी जीना है है मरना। स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण स्वागतम सुस्वागतम शरणागतम स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण। सर्वगुणोपेतः कालः परम शोभन। ब्रह्मादिक देवतागण भगवान के स्वागत केलखिन। भगवान मध्य रात्रि भादव मास में कृष्ण पक्ष अनहरिया एकदम चकाचक कारी खटखट अनहरिया भयंकर मेघ वर्षा कऽ रहल छथि भगवान के स्वागत के लेल। आकाश में चंद्रमा लुका छिपी कऽ रहल छथि, मेघ गरजि रहल छै महाराज, हाथों हाथ नहीं सुझा रहल छथि। भगवान तो बड गोर बनि के आयल रहथि, लेकिन अनहरिया रहथि, सबटा चिपकि गेलनि देह में। ओ भादव अनहरिया के कारी भगवान के सेहो कारी बना देलकै। भयंकर महाराज समय छै। भगवान मध्य रात्रि में तमद्भुतम बालक मम्बुजे क्षणम लगे छै जना महाराज सरोवर के मध्य में चंद्रमा के चांदनी के बीच में नील कमल प्रकट भ गेल हो, एहिना नीलमणि भगवान प्रकट भ गेला। बोले प्रेम से नीलमणि भगवान की जय हो। वसुदेव जी महाराज देवकी मैया स्तुति केलखिन है, कियाकि पूर्व जन्म मैया कश्यप जी अदिति मैया रहथिन। भगवान कहलखिन 11 वर्ष अहाँके और प्रतीक्षा करऽ पड़त, कियाकि 11 साल बाकी रह हम दर्शन दऽ देने रही। अहाँ तप करू, हम कनी नंद बाबा के एहिठमा से कनी दिन उत्सव मना के आबि जाइ छी। तो वसुदेव जी महाराज कहलखिन सरकार ई घनघोर रात्रि में जे हाथों हाथ सुझाइ नहीं छै, ताहिमे पैरा कमांडो चारू दिस से घेरने छै, भयंकर राक्षस सब चारू दिस से, केना अहाँके लऽ के जाउ? हाथ में हथकड़ी, पैर में बेरी, अनहरिया रहत, भयंकर बरखा। तो भगवान जाकी हंसलखिन कि माया के पर्दा समाप्त भेलै, हाथक हथकड़ी टूटि गेलनि, पैरक बेरी टूटि गेलनि और भगवान सुंदर स्वरूप बाल रूप के धारण केलखिन। देवक्याम देव रूपिण्याम विष्णु सर्वगुहाशय निशीते तम उद्भूते जाय माने जनार्दने। बसदेव जी महाराज के लेल रास्ता इजोत वाला रास्ता भ गेलै। निशीते तम उद्भूते जाय माने जनार्दने, जना अनहरिया राति अचानक सूर्य उदय भ जाओ तो भोर भ गेला पर में सूर्य भगवान अखन पूर्ण रूप से नहीं उगलखिन है, तैयो 4 बजे भोर में 5 बजे भोर में अहाँके रोड देखा जात बढ़िया जगह। ठीक तहिना भगवान के प्रकट हुई दरी बसदेव जी के लेल सुंदर रास्ता बनि गेलै। भयंकर बारिश भऽ रहल छै तऽ शेषनाग भगवान आबि गेलखिन पाछू पाछू, हम छी सरकार, अहाँ चिंता नहि करू, सर्दी तर्दी निमोनिया नहि पकड़त अहाँके, हम अहाँके रक्षा कऽ रहल छी। पाछू पाछू शेषनाग भगवान और उनका टोकरी में लऽ के जखन विदा भेलखिन हेँ, 7टा जेल के मेन फाटक रहे और बड़का बड़का राक्षस तलवार लेने, खड्ग लेने, ढाल लेने, सबके से महाराज निंदक बीमारी देलखिन जोग माया, सुतले से सब सुतले रह गेले, पेट ऊपर नीचा भऽ रहल छै, फोंप काटि रहल है, सब सुतल है। लऽ के विदा भेलखिन भगवान के। देवकी मैया प्रथम दूध पियाबै छथि। उग्रसेन जी महाराज के दर्शन भेलनि, कते बड़भागी छथिन ओ सबसे देखियौ। और भगवान के विदा केलखिन। भगवान जाकी टोकरी में लेलखिन माथा पर में कि तुरंत महाराज सबटा फाटक के ताला खुजि गेलै, टूटि गेलै सबटा। भगवान के लऽ के विदा भऽ गेलथि। और देवता सब जखन पता चललनि तऽ दुंदुभी बजाबऽ लगलखिन, भयंकर महाराज मृदंग बजाबऽ लगलखिन, पुष्पक बारिश करऽ लगलखिन, भगवान के स्वागत करऽ लगलखिन। आइ हमर भगवान ठाकुर जी आबि रहल छथि। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। आनंद कंद भगवान की जय हो। श्री राधा रमन बिहारी सरकार की जय हो। श्री गोपी मुरारी सरकार की जय हो। श्री राधा वल्लभ लाल की जय हो। श्री गोपीनाथ लाल की जय हो। श्री राधा मदन मोहन सरकार की जय हो। एहि तरह महाराज समस्त देवता सब भगवान के स्वागत कर रहल छथिन। आ हमहूँ सब सबगोटे एहि तरह आनंद लूटी और आनंद के लुटाबी। सब गोटे बैसल रहब, अखन भगवान पहुंचलखिन ने नंद बाबा के एहिठमा, तैं बीच में उठि के केओ चॉकलेट तॉकलेट नहीं छीटऽ लागल। अखन छिटबै तऽ कंस के पार्टी वाला मोजर भऽ जाता अहाँके। नहीं नंद बाबा के पार्टी में छियै तऽ कनी काल और धैर्य राखू। खुल गए सारे ताले, वह क्या बात हो गई, वो जब से जन्मे, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। ताली में कंजूसी नहीं करियो, बजबियो। करामात हो गई। जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, खुल गए सारे ताले वो क्या बात हो गई, खुल गए सारे ताले वो क्या बात हो गई। जब से जन्मे हो, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। हाँ सब बैस जाओ, देखियो अखने कहने रहिए सब, ई सब सब कंस के पार्टी के लोग सब देखै छियै। बैसू, अगर नंद बाबा के ठमा जेबै तखन ने। बैस जाओ, बैस जाओ, बैस जाओ, बैस जाओ। आघन घोर अंधेरा कैसी रात हो गई, आघन घोर अंधेरा कैसी रात हो गई, आघन घोर अंधेरा कैसी रात हो गई, आघन घोर अंधेरा कैसी रात हो गई। जब से जन्मे बैसबे ने अहाँ सब। यदि अहाँ ठाढ़ छी, किछु व्यक्ति अहाँ सब ठीक छी, तऽ पाछू में बैसै वाला लोक सब तऽ नहि देखेतै, तऽ बैस जाउ सब गोटे। हटिए, बैस जाउ सब गोटे। नहीं तखनो बसदेव जी महाराज के बैक टू पवेलियन कऽ देबै, कहबनि जाओ एहिसँ बढ़िया कारागारे में रहू। हाँ, इति वार्ता। जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। खुल गए ताले सोए थे रखवाले, हाथ में बर्छियां भाले, खुल गए ताले सोए थे रखवाले, हाथ में बर्छियां भाले। दिल के गाले पड़े थे पाले, काल के हवाले होने वाले, दिल के गाले पड़े थे पाले, काल के हवाले होने वाले। वसुदेव ने श्याम को उठाया था, वसुदेव ने श्याम को उठाया था, टोकरी में श्री श्याम को लिटाया था, टोकरी में श्री श्याम को लिटाया था। आघन घोर अंधेरा कैसी रात हो गई, आघन घोर अंधेरा कैसी रात हो गई, बादल छाए घुंघराए बरसात हो गई, बादल छाए घुंघराए बरसात हो गई। जब से जन्मे, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। खुल गए सारे ताले वह क्या बात हो गई, खुल गए सारे ताले वह क्या बात हो गई। इसी बसदेव जी का आप मेहनत नहीं करें, करीब पर हाथ उठा लियो सब गोटे। जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, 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 करामात हो गई, करामात हो गई, बरसात हो गई, बरसात हो गई, वाह क्या बात हो गई, वाह क्या बात हो गई, मुलाकात हो गई, मुलाकात हो गई, बरसात हो गई, बरसात हो गई, करामात हो गई, करामात हो गई, करामात हो गई। बोले प्रेम से वसुदेव नंदन भगवान की जय हो। वसुदेव जी महाराज ले जमुना नदी के तट पर में, तो जमुना नदी भयानका वर्त शताकुला नदी, मार्गम ददो सिंधुरिव श्रीहपते। जेना लगे छे बैतरणी नदी जेना ऊपर नीचा उछलैत रहे छे दिन भयंकर। 10-10 हाथ ऊपर महाराज पानि फेंक रहल छे, 20-20 हाथ तरंग ऊपर जा रहल छे, नीचा जा रहल छे। बसदेव जी महाराज पैर देलखिन तऽ सीधे नाक तक पानि भऽ गेलै। बसदेव जी सोचला ई कोन कर्म केलहुँ, रस्ता बाटे एलहुँ। अच्छा मेन रोड बाटे जेथिन तऽ सेना पकड़ि लेतनि, ताहि डर से एलखिन हँ बाधे बाधे, रस्ते रस्ते, अरे अरे धूरे धूरे। आब ऊपर नीचा कऽ रहल छथि, भगवान के नाम लऽ रहल छथि, तोहर लल्ला के रक्षा करबनि, लल्ला के हे जमुना मैया लल्ला के बचेबै। जमुना मैया एहि दुआरे लीला कऽ रहल छथि जे एते दिनका बाद जे स्वामी जी एलखिन हैं से हुनकर चरणामृतो नहीं प्राप्त है, चरण स्पर्शो नहीं प्राप्त है। ई इनका पैरे पैरे जबाक चाहिए एहि बाटे, आ से अपन बाबूजी के टोकरी में बैसल छथि सो माथ पर में, तो जाबे पैर नहीं छुबनि ताबे नहीं जाय देबै। ससुर महाराज के तो चरण स्पर्श भऽ गेल, कनि आब स्वामी के सेहो चरण स्पर्श करी। जखन उगडुम उगडुम में ओ पथिया कनि पानि के नीचा गेलै तऽ भगवान के लात भिड़लनि पानि में, ओहि जल में, तखन जमुना मैया रास्ता देलखिन। जेना राम जी के समुद्र रास्ता देने रहथिन तहिना जमुना जी श्याम के रास्ता देलखिन। बसदेव जी महाराज पहुँचला नंद बाबा के ठमा, एतो सबके अपन सुतनिए छै लागल, सब सुतल है। यशोदा मैया सेहो सुतल छै जोग माया के अनुसार। केवल दलान पर में जे बाबा सब छथिन बैसल जोड़ी माला लऽ के, आनंद बाबा अपने मोटगर माला लेने, अभी तो भयो नाही कब होयोगो, अभी तो हो भयो नाही कब होयोगो, लल्ला कब आयोगो, ई रटन लगा रहल छथि। डॉक्टरनी कहने छथिन आइए राति में यशोदा मैया कहतन लल्ला, तो भगवान के भजन कऽ रहल छथि। नंदा सुनंदा दुनू गोटे तैयारी में लागल छथि। ओहि बीच में वसुदेव जी महाराज घुसि गेलखिन, घर खुजल रहे गेट, प्रवेश कऽ गेला महाराज। और यशोदा मैया के लग में जखन गेलखिन एतऽ लाला लाली दुनू जन्मल छथिन, टोकरी से निकाले दरी ओ लल्ला ओहि लल्ला में प्रवेश कऽ के एक आदि नारायण और श्री कृष्ण दुनू एक भऽ गेलखिन, एकाकार भऽ गेलखिन। जेना गंगा जमुना के मिलन भऽ जाइ छै ठीक तहिना भगवान के मिलन भऽ रहल छै। प्रेम से कहियो राधा रानी सरकार की, भक्त वत्सल भगवान की। अहूँ सब लल्ला के दर्शन कऽ लिअ। लल्ला दोसर के की सुतेथिन, अपने सुतल छथि। अच्छा हैप्पी बर्थडे कलाम उठि जेथिन। अब सरकार अपने टुकड़ी रख लिया की अपने को बैसियो। बसदेव जी महाराज बड़ दिन से जेल के बाद एलखिन, कनि उत्सव मनाइए लेथिन तहन जेथिन। जी अहूँ सब बैसियो। बसदेव जी महाराज के लिए एक कुर्सी के व्यवस्था हुआ है। प्रेम से कहियो राधे राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। नंद बाबा के ठमा भगवान के राखि के वसुदेव जी महाराज टोकरी में लाली के लऽ के कंस के कारागार में प्रवेश करै छथि। माया अवैध बंधन लागि गेलै। कंस महाराज के पता चललनि, दौड़ गेलखिन मारे के लेल। महामाया हाथ से छूटि के आकाश में गेलखिन। किम मया हतया मंदह, अहाँ हमरा नहीं मारि सकै छी कंस, अहाँके काल ब्रज में आबि गेल छथि। केना आयल छथि? शिशु रूप धारण कऽ के आबि गेल छथि। अहाँके काल के जन्म भऽ गेलै। कंस महाराज क्षमा याचना केलखिन। भगवती माया महामाया बिंद पर्वत पर गेलथि। कंस महाराज के बड़ा पश्चाताप भेलनि, देवता झूठे के हल्ला केलथि, एहि चक्कर में अपन बहिन के सबटा बच्चा के हम मारलहुँ। बहिन के पैर पर खसलखिन, बहिन क्षमा केलखिन। बसदेव जी महाराज देवकी कंस के कारागार से मुक्ति भेटलनि। इम्हर नंदा सुनंदा जखन एलखिन सबटा सामान सरिया के देखलखिन भौजी के घर के गेट खुजल। अरे गेट केना खुजल छलै, लगा के रहियै। जहाँ की प्रवेश केलखिन तो पूरा घर जगमग जगमग कर रहल छै। भगवान के अंग के कांति पूरा घर में जगमग जगमग प्रकाश आभा भरल छै। नीलमणि के अद्भुत आभा प्रकाश। और बीच में जखन प्रवेश केलनि तो देखलखिन यशोदा मैया के बगल में लल्ला नीलमणि खला रहल छै। यशोदा मैया बेसुध रहथिन, उनका उठेलखिन। भौजी बच्चा भेल, देखियो बच्चा भेल। भौजी उठ के बच्चा के दूध पियावे लगलनि। नंदा सुनंदा दौड़ के जाके नंद बाबा के हकार देलखिन। बाबा ई भरि दिन जे माला सटकबैत रही ऊपर से नीचा, जिनका लेल से लल्ला आबि गेलथि घर में। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद बाबा तुरंत महाराज अनुपम अनुपम हार उतार के दिलखिन नंदा सुनंदा जी के। दौड़ के आबि के लल्ला के मुख देखलथि। धर्मशास्त्र कहै छथिन जखन प्रथम पुत्र हुए तऽ पिता के कर्तव्य की छियै? नदी में जाके सीधे कूदि जाइत स्नान करे के लेल, छलांग लगा दैत, आ ओ जल जतेक ऊपर तक जाइ छै ओतेक पितर के तृप्ति होइ छै। सीधे जाके जमुना जी में कूद गेलखिन, 10 हाथ ऊपर गेलै, पितर सब नाचऽ लगलखिन सब, जाय हम ऋण से उऋण भऽ गेलहुँ, नंद बाबा सनक बेटा भगवान हमरा देलथि जे परब्रह्म परमात्मे के पुत्र बना देलथि। ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है, किए तो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला आयो है। जखने लल्ला कुदकलखिन पानि में, ब्रजवासी कहलकै हो ने हो, नंद बाबा के लल्ला भेलनि तैं पानि में कुदलथि। सब दौड़ गेलखिन महाराज, कोतवाल के बजा के नंद बाबा हकार दिया देलखिन। ब्रजमंडल में महाराज घरे घरे ग्वाल बाल दौड़े लगलथि, गोपी सब सुंदर श्रृंगार कऽ के एलखिन। नंद बाबा के असीम आनंद छनि, आह्लाद छनि। नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाता आह्लादो महामना। नंद बाबा विशाल मनमना छथि, उदार मनवला छथि। आहूय विप्राण वेद ज्ञान, वैदिक ब्राह्मण सब बजा के स्वस्ति वाचन जात कर्म संस्कार करेलथि। और अपूर्व धन संपत्ति सर्वस्व दान दीन सबका हो, हाथी घोड़ा पालकी दान कर रहल छै। एक नंबर के रबड़ी, एक नंबर के मिठाई, एक नंबर के मलाई, एक नंबर के माखन, एक नंबर के दही दूध के लुटा रहल छै। एक नंबर महाराज दिव्य दिव्य वस्त्र लुटा रहल छै। काल्हि पढ़ैत रही नारद पुराण में राति में, ओहिमे देलखिन महाराज जे एहन एहन मणि भारत वर्ष में रहथिन। ओ 5 प्रकार के मणि रुक्मांगद नाम के राजा के एहिठमा रहनि। एकटा मणि 10,000 करोड़ वस्त्र प्रदान करै छलखिन महाराज। एकटा मणि 10,000 स्वर्ण के मोहर एक दिन में प्रकट कऽ दै छलखिन मणि। एहन एहन मणि भारत वर्ष में रहे। नंदवा के एहिठमा मणि के तऽ ढेरी लागल छै, मणि के पहाड़े रहे। नंदवा के एहिठमा कतेक संपत्ति हेतनि से बुझियौ। जतऽ अखिल जगत के स्वामी स्वयं अपने आप के विराजमान छथिन, ओतऽ तऽ लक्ष्मी जी अटखेली कऽ रहल छथिन, आंगन में नाचि रहल छथिन लक्ष्मी जी। समस्त देवगण सब एलखिन, साक्षात महादेव के नहीं रहल गेलनि और कैलाश के छोड़ के आबि गेलथि भगवान के दर्शन करे के लेल। ब्रह्मा जी सब एलथि, सनकादिक ऋषि सब एलथि, सब गोटे छद्म रूप धारण केने छथि, ग्वाल बाल बनि के एलखिन भगवान लगमे। गोपी सब श्रृंगार कऽ के एलखिन, गायक सब गीत गाबि रहल छथि, ब्राह्मण सब स्तुति कऽ रहल छथिन और सूत मागत जन सब वंशावली के प्रशंसा कऽ रहल छथिन। रोहिणी के सोहो लल्ला भेलनि बलराम जी तो हो बधैया लुटा रहल छथि। यशोदा मैया लल्ला के लऽ के बैसल छथि सुंगत श्रृंगार केने। और गोपी सब आबि के सब गोटे तेल कूड़ दै छथिन लल्ला के माथा। ता आशीष प्रयुंजानास चिरम पाही ति बाल के। अहाँ के लल्ला जुग जुग जीवैत और जुग जुग तक हमर सबके रक्षा करैत। एहि तरह सब गोपी सब आशीर्वाद देलखिन। आउ आब विलम्ब नहीं करबाक चाही, समय तऽ किछु विलम्ब भऽ गेल छै। आइ भगवान के बधैया छियनि, ताहि लेल अहाँ सब क्षमा करबै। बस 10 मिनट में भगवान के बधैया करा दै छियनि, ओकर बाद आरती करैत सब गोटे प्रसाद लऽ के प्रस्थान करबै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। एक बेर भगवान बाल सरकार के लेल, बाल कृष्ण भगवान के लेल ताली बजा के सब गोटे स्वागत करियौन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। लाला जायो है बिरज में, लाला आयो है ओ ब्रज में, है रही जय जयकार। सब गोटे एक बेर अपना अपना मुंह से कहियो जय हो, जय हो, जय हो, जय हो, नंद के लाला की जय हो। हो ब्रज में, हो ब्रज में, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। हो रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। अरे ओ ब्रजवासी बाबा, आज काहे को लाज करत हो? आज तो उठो और नाचो। लाला जायो है बीरज में, लाला जायो है, लाला जायो है बीरज में, लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज 84 कोस में भैया, 84 कोस में, ब्रज 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया, सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया। राधे कनी गवैया जी के कम से कम एक हाथ छोड़ दियो। गवैया जी के जो दांत दांत टूट जाते हैं तो हम गीत के कहते हैं। अब रह दियो, अब कनी बाद में क्यों उठा के बन बैठ के देखे छियै धिया पुता सब के ये छीट के बांटे वाला नहीं है, सबका हाथ वाथ दे लेते। सिचुएशन गंभीर है क्योंकि बहुत भारी भीड़ है। सिचुएशन गंभीर, जनता की भारी भीड़। जय हो। 900 का राखू बाद में बांटल लेते। ओ ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ओ यूथक यूथ नंद घर आवे, यूथ नंद घर आवे, बाल बाल सब हिल मिल गावे, बाल बाल सब हिल मिल गावे। एकटा कोनो जवान व्यक्ति कनी गवैया जी के प्रोटेक्शन में आबि जाओ, कनी गवैया जी लग में ठाढ़ भऽ जाइयो। गवैया जी लग में भारी मात्रा में खरहू सब जाए। यूथक यूथ नंद घर आवे, यूथक यूथ नंद घर आवे, नहीं बज रहा। बाल बाल सब हिल मिल गावे, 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 बाल बाल सब हिल मिल गावे। ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है। ओ ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में, ओ ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की। सब गोटे से आग्रह है कैमरा लग में नहीं फेंकियो, कम से कम कैमरा लग में। इस बार कैमरा वाला भैया को लूट लेते सब। कैमरा लग में नहीं दीदी, दादे।